श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुनाम गुरवे नमः। ओम नमः परमहंसा स्वादित चरण कमल चिन्ह मकरंदाय भक्त जनमानस निवासाय श्री कृष्ण चंद्राय। ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहम् तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतम् वन्दे महापुरुष ते चरणारविन्द। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश सुख शौनक भीष्म दालभ्याण रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादि पुण्यानिमान परम भागवता नमः। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। भक्त भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को वास। ओम हंस भगवान समारंभाम श्री निम्बार्क भगवान मध्यमाम अस्मदाचार्य पर्यंता वंदे श्री गुरु परंपरा। वर्णानामर्थ संघानां रसानां छन्दसामपि मंगलानां च कर्तारो वंदे वाणी विनायको। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम तत्र तत्र कृतमस्तकांजलिम बाष्पवारि परिपूर्णलोचनम मारुतिं नमत राक्षसान्तकम्। कर्पूरगारं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। श्री राम मैं सब जग जानी, करहूं प्रणाम जोरि जुग पानी। योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना। अन्यांश्च हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर। जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। जन्माद्यस्य तोऽन्वयादितरतश्चार्थे सुभिज्ञ स्वराट, तेने ब्रह्म हृदय आदि कवय मुह्यन्ति यत सूरय। तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा, धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। हे गोपाल नंदलाल, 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 हे गोपाल हे गोपाल नंदलाल, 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 जय हो। हे गोपाल नंदलाल, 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 हे गोपाल। हरि बोल। हे गोपाल नंदलाल, हे गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, हे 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 गोपाल। राधे राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण क्या बात। कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे हे राधे। गोपाल नंदलाल, हे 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 गोपाल नंदलाल, गोपाल नंद लाल, हे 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 गोपाल नंद लाल। बोले प्रेम से राधा रानी सरकार की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। श्री मिथिला धाम की जय हो। श्री अवधपुर धाम की जय हो। अखंड भारत वर्ष की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। वेद पुरुष भगवान की जय हो। जगेश्वरी गो माता की जय हो। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की। कहलो हेतै फेर। राधे। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर भक्त वत्सल शरणागत वत्सल दीनबंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करे, परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान को बारंबार वंदन करे, भागवत भगवान गौ माता सब गोटे को बारंबार वंदन करे, समुपस्थित समस्त श्रोता वृंद भक्तिमती मातृशक्ति, मानव जीवन का धन्याति धन्य बनवे वाला एकमात्र साधन भागवत कथा सत्संग हमरा अहाँके बड़ा भाग्य से प्राप्त भऽ रहल है। भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन, जखन भाग्य के उदय होइ छै और अनेक जन्म जन्म के अर्जित पुण्य जखन एकत्र होइ छै तखने जीव सत्संग के लाभ प्राप्त करै छै। धन्य घड़ी जब होइ सत्संगा, वह समय धन्य है जखन जीवन में सत्संग का आश्रय भेट जाए। धन्य घड़ी जब होई सत्संगा, तो भगवान की कृपा करुणा छै, क्योंकि सत्संगति दुर्लभ संसारा, निमिष दंड भरी एको बारा। एहि जगत में कोनो चीज दुर्लभ नहीं छै, नहीं धन दुर्लभ छै, नहीं संतान दुर्लभ छै, नहीं संपत्ति दुर्लभ छै। मानव जे चाहे से कऽ सकैए। मानव के भगवान सबटा चीज स्वतंत्र कऽ देने छथिन। कर्म करियौ, अहाँके फल भेटत। जो जस करही सो तस फल चाखा, कर्म प्रधान विश्व करी राखा, रची राखा। एतुके इंसान ब्रह्मा जी के पद को प्राप्त केलखिन है, कोनो आन ठाम से ब्रह्मा जी नहि एलखिन। भगवाने जकरा सबके सृष्टि केलखिन वह कर्म के बदौलत एक से एक पद के प्राप्त केलकै हैं। लेकिन एकटा चीज व्यक्ति अपना कर्म से नहीं प्राप्त कऽ सके, ओकर नाम छै सत्संग। भगवान एकरा अपना लग में राखि लेलखिन, कियाकि जखन जीव सत्संग के प्राप्त करै छै तो महाराज नारायण के समान भऽ जाइ छै। नर नारायणो भवेत। तो भगवान सत्संग कहै छथिन जे धन्य घड़ी जब होई सत्संगा। एहि संसार में अपन कर्म से व्यक्ति सत्संग नहीं प्राप्त कऽ सकैए। जखन भगवान के अहेतुकी कृपा करुणा होइ छनि, दया लगै छनि, यानी ई जीव हमर हमरा प्राप्त करे के अधिकारी भऽ गेल, तखने भगवान अपना विषय में ओकरा सुनै के लेल जे छै शिक्षा प्रकट करै छथिन। कियाकि कथा सुनि के व्यक्ति के आत्म तत्व के बोध भऽ जाइ छै। और ई कलयुग चाहते नहीं जे व्यक्ति के आत्म तत्व के बोध भऽ जाओ। हम अहाँ के छी से हमरा अहाँके पता नहि। सत्संग व्यक्ति के ज्ञान दऽ दै छै जे हम के छी। जेना एकटा बाघक बच्चा बकरी के झुंड मे हरा गेलै, कनिएटा बच्चा रहै ओ, तऽ बकरिए जकाँ ओ चरऽ लागल, अपन लसैर लागि गेलै ओकरा। ओ कहे मैं अपन मेमियाइत रहै। बड़का बाघ देखलकै एक दिन बकरी के झुंड मे बाघ के चरैत। बाघ धीरे धीरे पैघ भेलै, लेकिन ओकरा तो कोरोना बीमारी पकड़ि लेने रहै। ओ अहाँके जहिना बकरी मेमियाय तहिना ओ मेमियाय, ओहिना ओ घासो खाय। तऽ बड़का बाघ ओकरा पकड़लक तऽ ओ कहै छोड़ि दिअ, हम बकरी के बच्चा छी। कहलकै रे तू बाघ के बच्चा है। नहीं नहीं सरकार, हम बकरी के बच्चा। तो ओकरा पकड़ि के लऽ गेलै पोखरि लगमे, आ पोखरि के पानि मे ओकरा मुँह देखेलकै। देखी तऽ मुँह, आ जहिना हम करै छियै तहिना करही। तऽ ओ जोरसँ गर्जना केलकै तऽ ओहो गर्जना। तखन ओकरा अपन अस्तित्व के पता चलल। वएह हमरो अहाँके भऽ गेलै। संसार के जे ई कुसंग छै, ई कुसंग मे हम आत्म तत्व के बिसरि गेलियै। वास्तविक मे तऽ हम आत्म तत्व छी, परमात्मा से प्रकट छी। तऽ जहिना परमात्मा मे शक्ति छनि तहिना हमरो अहाँके आत्म तत्व मे शक्ति है। लेकिन इस मे हम अपना के फला बाबू फला बाबू फला बाबू ई चीज बुझि के वास्तविक जे तत्व छै तकरा बिसरि जाइ छी। लेकिन जखन सत्संग होइ छै तऽ श्री गुरु चरण सरोज रज निज मन, मन रूपी दर्पण पर जे मैल जमि गेलै, ओ मैल के गुरु के चरण रज से जखन ओकरा साफ कयल जाइ छै तऽ मन रूपी दर्पण जाकि पवित्र भेल, परमात्म तत्व जे एतऽ छै तकर बोध भऽ जाइ छै। तखन पता चलै छै हम के छी। तऽ इएह शरीर कबीर बाबा के भेटलनि, इएह शरीर दशरथ जी के भेटलनि, इएह शरीर रावणो के भेटलै, इएह शरीर कंसो के भेटलै, इएह शरीर सुदामा जी के सेहो प्राप्त भेलनि, सुखदेव जी के सेहो प्राप्त भेलनि, और हमरो अहाँके प्राप्त भेल। चमड़ा मांस हड्डी तऽ एके रंग छै, मेटेरियल तऽ वएह छै भाई, लेकिन भीतर में जे छै ओहि पर में जे आत्मबोध आत्मचिंतन करै छै तऽ ओहि हिसाब से व्यक्ति फल के प्राप्त करैए। जिन ढूंढा तिन पाइया, गहरे पानी पैठ। जे पानि के जतेक भीतर गेल तऽ मोती प्राप्त केलक, आ उपरे उपरे हेलल तऽ अपन डोका कांकोर घोघी ई सब भेट जाइ छै भाई। मखानो के बीछे के लेल मल्लाह के पानि के भीतर में जाके झाड़ू लगबे पड़ै छै। पानि के भीतर में जे उपरे उपरे अपन केलक से खखड़ी भेट जाइ छै। तऽ ई आत्मचिंतन करे वाला विषय छियै। सत्संग के द्वारा की नहि भऽ सकैया। सद्यो हृदयवरुध्यते कृतभि शुश्रूषुभिस्तत्क्षणात्। सबसँ पैघ बात छै भगवानक कथा के सबसँ पैघ विशेषता की छै से सुनियौ। भगवान के कथा अखन अहाँ सुनलियै नहि, अखन अहाँ केवल सोचलियै जे हमहूँ सुनितहुँ। सुखदेव भगवान कहै छथिन शुश्रूष भी, शुश्रूषु भी मने सुनने की इच्छा से ही सद्य हृदय वरुध्यते कृत भी। भगवान राधा गोविंद जखने व्यक्ति सोचै छै हमरो यदि होइता तऽ हमहूँ कथा सुनितहुँ, तऽ भगवान तखने आबि कऽ हृदयमे आबि कऽ विराजमान भऽ जाइ छै। एहि कथाके कते महत्व छै। अहाँ केना सुनलियै नहि, केवल इच्छा के लिए जे हमरो जे उपाय होइता, हमरो जे मनोरथ पूरा करितै भगवान, तऽ हमहूँ नाही कर्महीन नर पावत नाही। जे कहते नहि नहि हमरा हमरा बुते नहि हैत, हमरा कतौ ई भगवान, हमरा कतौ भगवान ई भाग देथिन। ककरा देथिन भाग? गधा के देखलियै तक ई बात, कुकुर बानर के देखलियै। यदि अहाँ मनुष्य भऽ के ई बात कहि रहल छी तऽ मनुष्य में फेर जन्म किया भेल अहाँके? लोग पहिले से निगेटिव ततेक सोचऽ लगै छै जे ओकरा नकारात्मके फल भेटै छै। जीवन में कखनो नकारात्मक नहि सोचबाक चाही, हमेशा नीक सोचियौ, पॉजिटिव सोचियौ। यम यम चिंतयते कामम तम तम प्राप्नोति निश्चितम। अहाँ जे सोचबै जे बजबै से फल भेटत अहाँके। ई हम अपन अनुभव के बात कहै छी, अनुभव के बात। अपने मने बजैत रहिए तिरुपति जेबै पढ़ै लए, एगोटे तिरुपति वाला भेट गेला। मने जे चीज नीक देख लिए तऽ अनेरो बजैत रहे, तो कते लोक मारबो करे घरमे, ई पहिले से हल्ला करैए, एकरा कयल हेतै किछु नहि, लेकिन बाजैए खूब। लेकिन हमर स्वभाव ओ पहिले से अहाँके बजैत रहितौ, हमहूँ जेबै तिरुपति पढ़ै लए, हमहूँ कथा करबै, हम एक दिन मंच पर गीत गेबै, हम अनेरो अपन बाजैत रहलहुँ। जे जे सोचैत गेलियै से से भगवान पूरा करैत गेल। नीक सोचबै तऽ नीक फल नहि, खराब चीज भेट जाइ छै लोक, नीक कतहु नहि होइ। अहाँ सोचि कऽ तऽ देखियौ, भगवान सब पूरा करै छै। लगन हेबाक चाही व्यक्तिके, निष्ठा हेबाक चाही, श्रद्धा हेबाक चाही, आओर मन सबटा कऽ लै छै। अब पहिले से कहबै तोरा आब तऽ किछु नहि हेतौ, किछु नहि, तखन नहि हेतौ। भोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। ई हमर अहाँके भाग्य है। जखन भगवान ओहि सभामे प्रकट भेलखिन, सनकादिक ऋषि देवर्षि नारद जी के कथा सुना रहल छथिन, भऽ सके तऽ घगर नहि कल्याण भऽ सके। लेकिन ई जे कथा छै ने, एकर आत्म एकटा चिंतन अलग छै, एहिमे गूढ़ रहस्य छै। कहलखिन आत्मदेव मने की होइ छै? तऽ यस्य देव आत्म स आत्मदेव, जकर देवता आत्मा छथिन ओकर नाम आत्मदेव छै। एहि शरीर के असली देवता आत्मे छथिन। जावे आत्मा है तावे तक अहाँके एक दोसर से संबंध है। तावत पिता तावत माता यावत जीवति मानव, तखने तक संबंध जावे जीबै छी, और ई निकलल संबंध समाप्त भऽ गेल। एकर अर्थ छै जे कुर्सी चाहे किनको भेटै छनि, मान सम्मान होइ छनि, पूजा होइ छनि, चाहे अपमान होइ छनि, तऽ ककर होइ छै? आत्माके होइ छै। जाबे जीबै छी ताबे, मरलाके बाद देखबै सालक साल झगड़ा छूटि जाइ छै। महाराज, समाप्त भेल झगड़ा, सरकार आब की झगड़ा करब, झगड़ा लग करितहुँ से चलि गेलै, चलू आब नहि छै। मरलाके बाद सब झंझट खत्म। तऽ ई आत्मा हमर अहाँके भगवान छियै, एहि शरीरके संचालन करैवला प्राण शक्ति छियै ओ। और यह आत्मा के जे बुद्धि छै तकर नाम छै धुंधली। एहि शरीर के, एहि शरीर में आत्मा छै, ई जीवात्मा भऽ गेलै आत्मदेव। देख लेबै ओकरा, गलत काज के लेल हमेशा समय देत, नीक काज के लेल समय नहि। तऽ इएह जे खराब कुबुद्धि छै तकर जे फल छियै ओकर नाम छियै धुंधकारी। धुंधकारी मने मन, ई जे पापी मन छै से धुंधकारी छियै। सत्संग से विहीन जे व्यक्ति छै, ज्ञान विहीन, भक्ति विहीन, संस्कार विहीन व्यक्ति धुंधकारी छै। लोक कहै छै धुंधकारी जकाँ करै छै। और ई धुंधकारी के 5 गो बेसिया से प्रेम भऽ जाइ छै। ई 5 गो बेसिया 5 गो कर्मेंद्री छियै। हमरा अहाँके जे गलत गलत आचरण जे 5 प्रकार के हैं, चाहे आँखि से करै छी, कान से करै छी, नाक से करै छी, जीह से करै छी, हाथ से करै छी, ई 5 प्रकार के गलत काज छै। आँखि से पहिले देखलियै तखन मोन भेल, कान से सुनलियै, नाक से घ्राण केलियै, जीह से स्वाद लेलियै गलत चीज के, हाथ से गलत काज केलहुँ। ई 5 प्रकार के जे ई कर्म छै ओ बेसिया छियै, दिन राति लूटैत रहै छै व्यक्ति के। मोबाइल में हरेक चीज अबै छै। अहाँ नीक चीज देखियौ तऽ नीके चीज अबैत रहत अहाँके। यदि अहाँ 2 से 4 भागवत के वीडियो देख लेलियै तऽ मोबाइल में अहाँके सीरियल वएह, वीडियो में अहाँके वएह चीज आयत। लेकिन अगर कहीं अहाँके 5 मिनट ध्यान अश्लील चीज पर दऽ देलियै, सब चीज के फैक्ट्री छै एहिमे, तखन अहाँके सीरियल में सबटा गलते चीज रहै। आब अहाँके ओकर चस्का लागि गेल तऽ भागवत थोड़े नीक लागत रहै। एहि आँखि से यदि अहाँके अश्लील नृत्य, अश्लील नग्न नृत्य अहाँके पसन्द पड़ि गेल आ 10 दिन देख लेलियै तऽ अहाँके फेर दोसर चीज नीक नहि लागत। एहि कान से यदि 10 दिन तक खाली अहाँ निंदा सुनि लेलियै लोकके गलत चीज, तऽ अहाँके फेर नीक चीज किया नीक लागत? गलत चीज के घ्राण लैके अहाँके आदत भऽ गेल अहाँके, हँ, गलत चीज बनि रहल छै कतहु आ ओ अहाँके आह बड़ सुन्दर, तऽ भगवानक प्रसाद के गंध थोड़े लागत अहाँके, लगतै? हरेक ई 5 प्रकार के जे पाप छै ओ बेसिया छै, ओ दिन राति हमरा अहाँके लूटैत रहै। धुंधकारी के लूटि लेलकै, धुंधकारी के वएह 5 बेसिया मारि देलकै। लेकिन यह शरीर में भगवान छथिन गोकर्ण बनि कऽ, गुरु बनि कऽ सेहो छथिन, जे नीक रास्ता देखबै छथिन। ओ हरेक काल में अहाँके कहता तू नीक कर। गलतो करे काल में कतौ ने कतौ मन में ई चलित रहै छै ये गलत है, तो ओ प्रेरणा देवला भगवान छथिन, कियाकि भीतर छथिन ओ बहुत, ओ व्यक्ति के से ओ जागरण करबै छथिन, गलत है, गलत है, गलत। ओ जे गोकर्ण जी के यदि लोक आश्रय लऽ लैए, गुरु का आश्रय, भगवान का आश्रय, तऽ धुंधकारी सनक मन पवित्र भऽ जाइ छै। धुंधकारियों के जखन सत्संग भेट गेलै तऽ महात्मा भऽ गेलै कि नहि? आ जखन दुर्जनके संग रहै तऽ दुर्जन भऽ गेलै। एकर अर्थ छै जे संसारमे अगर केओ नीक पद पर मे छथि, नीक छथि, तऽ हुनका एकर अर्थ छै नीक सत्संग भेटलै। और अगर केओ गलत रास्ता पर छै तऽ गलत रास्ता पर एहि दुआरे छै जे ओकर संग गड़बड़ भऽ गेलै महाराज। ताहि दुआरे सत्संगति से प्यार करना सीखो जी। किसे प्यार करना सीखो? सत्संग से। सत्संगति से प्यार करना सीखो जी, अरे जीवन का उद्धार करना सीखो जी। सत्संगत से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। सत्संगति से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। सत्संगत से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। तन धन धाम साथ नहीं जावे, जो भोगे पाछे पछतावे। तन धन धाम साथ नहीं जावे, जो जावे सो सो पछतावे। तन धन धाम संग नहीं जावे, जो भोगे पाछे पछतावे। धन धाम संग नहीं जावे, जो भोगे पाछे पछतावे। जो भोगे पाछे पछतावे। जो भोगे पाछे पछतावे। सत्य असत्य विचार करना सीखो जी, सत्य असत्य विचार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। सत्य असत्य विचार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। और सत्संगति से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। राधे। अरे यह जग मोह नींद का सपना, यह जग मोह नींद का सपना, यह जग मोह नींद का सपना, यह जग मोह नींद का सपना। नहीं कोई गैर नहीं कोई अपना, नहीं कोई गैर नहीं कोई अपना, नहीं कोई गैर नहीं कोई अपना, नहीं कोई गैर नहीं कोई अपना। यह जग मोह नींद का सपना, नहीं कोई गैर नहीं, यह जग मोह नींद का सपना, नहीं कोई गैर नहीं कोई अपना, नहीं कोई गैर नहीं कोई अपना, नहीं कोई गैर नहीं कोई अपना। ममता का संहार करना सीखो जी, ममता सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। ममता का संहार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। अरे सत्संगति से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। यह जग मोह नींद का सपना, मोह निशा सब सोवनिहारा, देखहि सपन अनेक प्रकारा। अनेक प्रकार के व्यक्ति सपना देखे छै दिन राति, केना उद्धार हेतै व्यक्ति के? करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। अरे सत्संगति से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। सत्संगति से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना, जीवन का उद्धार करना, जीवन का उद्धार करना, जीवन का उद्धार, जीवन का उद्धार करना सीखो जी। सत्संग के द्वारा व्यक्ति परम पद के प्राप्ति करै छथि। इति ते कथितं सर्वं किं भूयः श्रोतुमिच्छसि। देवर्षि नारद जी कहै छथिन, आइ हम देखलियै जे श्रवणम सर्व धर्मेभ्यो वरम मन्ये तपोधना। एहि जगत में जतेक धर्म छै ओहिमे सर्वश्रेष्ठ धर्म भगवान के कथा। जाबे कथे नहि सुनबै ताबे कोनो भी जे अनुष्ठान पूजा करबै ओहिमे अहाँके श्रद्धा नहि हैत। अहाँ चाहे गंगा किया नहि चलि जइयौ, गंगाके की महत्व छनि, गंगामे केना स्नान करबाक चाही, गंगाके पूजन केना कर, तखन ओहि प्रति व्यक्तिके श्रद्धा प्रेम हृदयमे प्रकट भऽ जाइ छै। ई जखन होइत रहै कथा तऽ भगवानो प्रकट भेलखिन। भगवान के प्रकट भेला पर समस्त पार्षद गण प्रकट भऽ के भगवान के कीर्तन केलखिन, कियाकि भगवान के कीर्तने सबसे बेसी प्रिय छै। ओहि काल में जे प्रहलाद जी सब जे आयल रहथिन आ जे सब नुका नुका के बैसल रहथि कथा सुनै लए, जे केओ बुझि नहि जाय, जे आत्मज्ञानी श्रोता सब होइ छथिन ओ नुका के सुनै छथिन कथा, जे कहीं हमरा चिन्ह लेत तखन तऽ कथे के रस भंग भऽ जेतै। तो प्रहलाद जी, इंद्र जी, उद्धव जी, सुखदेव भगवान, ई सब सब नुका नुका के बैसल रहथिन, लेकिन जाकि भगवान प्रकट भेलखिन तऽ इहो प्रकट भऽ गेलखिन। आब कीर्तन भेलै तो कीर्तन के देखे के लेल बबो भवान्या कमला सनस्तु, भोला बाबा भवानी के संग एलथि कथा देखे के लेल, कीर्तन देखे ले सुने ले। भवानी मने पार्वती जी, कमला सनस्तु ब्रह्मा जी सेहो एलथि, कमल के आसन पर बैसल। ई दृश्य जखन देखलखिन तऽ प्रहलाद तालधारी, प्रहलाद जी ताली बजबऽ लगलखिन। तरल तया चौदह कांसधारी, तरल गति तया, बड़ा सुंदर ताली बजबै छथिन प्रहलाद जी, चंचल गति से प्रहलाद जी ताली बजबऽ लगलखिन। उद्धव जी महाराज झैल बजबऽ लगलथि। इंद्रोवादीन मृदंगम, देवराज इंद्र मृदंग बजबऽ लगलखिन। इंद्रोवादीन मृदंगम स्वर कुशलतया राग कर्तार्जुनो भूत वीणाधारी सुरर्षि, देवर्षि नारद जी वीणा बजबऽ लगलखिन और अर्जुन ओहि काल में प्रकट भऽ कऽ राग और ओकर आलाप लेबऽ लगलखिन। इंद्रोवादीन मृदंगम जय जय शुकराह कीर्तने ते कुमारा, इंद्र मृदंग बजबऽ लगला और सनकादिक ऋषि बीच में जय हो जय हो जय हो के उच्चारण करऽ लगला। यत्राग्रे भाव वक्ता सरस रचनया, अब सामने में अखन जे ओ चलि रहल छै, जे राग रागणी जे छंद छै, ध्रुपद चलि रहल छै, ध्रुपद धमार चलि रहल छै, ओकरा व्यक्त केना कयल जेतै, श्रोता केना बुझतै जे की भऽ रहल छै। सुखदेव जी महाराज एक्टिंग कऽ के देखबऽ लगलखिन, अभिनय कऽ के, जे अखन ई चीज चलि रहल है, भगवान के ई चीज के वर्णन भऽ रहल छै। आगू में नाचे वाली सेहो चाही, नाचे वाला सेहो चाही, तऽ भक्ति महारानी आबि कऽ नाचे लगलखिन। जे सभा में स्वयं भक्ति महारानी नचैत हेथिन, ओ सोचियो सभा केहन हेतै। ज्ञान वैराग्य सेहो नाचऽ लगलखिन। आइ काल्हि भक्ति छै लोकके, लेकिन ज्ञान और वैराग्य के अभाव छै, तैं भक्ति बाँझ भऽ गेलखिन। भक्ति तखने संतुष्ट रहै छथिन जखन हुनकर दुनू बेटा के आदर होइ छै, ज्ञानों का आदर और वैराग्यों का आदर। जे सभा में महात्मा का आदरे नहीं हो, जे सभा में विद्वान का आदरे नहीं हो, खर्च खूब हो, ओहि सभा में भगवान नहीं अबै छथिन। भले महाराज सभा हाईटेक सभा किया न हो, लाखों करोड़ों देखबै खर्च होइ छै महाराज, लेकिन अहाँके की लगैए ओहि सभा में भगवान एथिन? लेकिन मात्र अहाँ 1000 रुपया खर्च करू भगवान के पूजा, सत्यनारायण भगवान के पूजा, ओ कोनो हाईटेक नहि रहै छै, एहिमे सोशल मीडिया उपस्थित नहि रहै छै। सामान्य भगवान के पूजा व्यक्ति करै छथि, एहिमे भगवान सांगो पांग उपस्थित रहै छथि। महिटक महादेव के पूजा करू, भले यहाँ चौर चीनी के प्रसाद दऽ दियौन भगवान, तो पाहुन पर रखल लोग रंग बिरंग के लोग काजू फल्ला चिल्ला, लेकिन अपना एहिठाम महादेव के तखनो सस्तुए कारोबार चलै छै, चौर में चीनी दऽ दियौ। के महादेव ऐसा आगू नहीं खेथिन, सब दिन वएह पर चलते हुनकर परिवार। भगवती पात पर में चीनिए खाइत रहते हैं। से हमरा कहू कि किछु आगू विचार करबे भाई, ऐसा आगू उनको मोन नहीं माहौर भ जाएंगे भाई, सब दिन चीनिए हमरा हलवे बना दियो, खीरे बना दियो, पुआ बना दियो। कहलखिन महाराज सब उपस्थित भऽ गेलखिन। भक्ति महारानी नाचि रहल छै, भगवान के मन प्रसन्न भऽ गेलनि। अलौकिकम कीर्तन में तो दीक्षा, अलौकिक कीर्तन के देख के भगवान प्रसन्न भऽ गेलखिन। भगवान कहै छथिन हरि प्रसन्नोपि बचो ब्रवीत, हम प्रसन्न छी, मांगू की ले मत्तो वरम, अहाँके जे चाही से मांगि लिअ। कीर्तन जखन होइ छै ने तऽ भगवान के बड खुशी होइ छै। अखंड नाम माने हमरे अहाँके जे केओ 10 बेर नाम लऽ के हमरा अहाँके संबोधन करा तऽ नीक लगैया ने। कोनो भी व्यक्ति हो, नाम में कनि बाबू लगा दो, लोग कनि जी लगा दो, लोग के नीक लगै छै ने नाम, तऽ भगवान के नाम केना नहि नीक लगतै। संसार के एते नाम प्रिय छै जे जगत के स्वामी छथिन, एहिमे तऽ लाभ हमर अहाँके, जतेक नाम लेब तकते फायदा छै। भगवान प्रसन्न भऽ गेलखिन। प्रीत कथा कीर्तन तोष्मि साम्प्रतम, कहलखिन हे नारद जी, अहाँके ई कथा से और कीर्तन से हम बहुत प्रसन्न छी, हमरा से अहाँ किछु मांगि लिअ, कियाकि अहाँ हमरा अपना वशमे कऽ लेलहुँ। माने भगवान के यदि वशमे करबाक हुए तऽ कथा कीर्तन के आयोजन करू, भगवान वशमे भऽ जेता। देवर्षि नारद जी कहलखिन सरकार मनोरथोयम परिपूरणीय, हमरा सबके तऽ और किछु नहि चाही, बस इतनी आशीर्वाद दिअ जे हम सब कतौ यदि भविष्य में कथा के आयोजन होय तऽ अहाँ समस्त पार्षद के संग उपस्थित भऽ के आशीर्वाद दिल अपने कहबियै, और हमरा किछु नहि चाही। ई वचन दऽ दिअ जे भविष्य में कतौ कथा कीर्तन होय तऽ अहाँ जरूर एबै, से असगर नहि, सांग सायुध सौ वाहन सौ परिवार। भगवान कहलखिन तथेति चोक्त्वांतरधीयताच्युत तथास्तु, अहाँके वचन दऽ देलहुँ। देवर्षि नारद जी भक्ति ज्ञान वैराग्य तीनू गोटे के भागवत ग्रंथ में समाहित कऽ देलखिन, प्रवेश करा देलखिन। ई भागवत जे छथिन ने से ई महाराज भक्ति ज्ञान वैराग्य के संगम त्रिवेणी छथिन। हमरा तऽ सिमरियो स्नान करे लए जाइ छी, लेकिन जे कुंभ स्नान के महत्व छै, तीर्थराज प्रयाग के जे महत्व छै, ओ महत्व तऽ नहि हेतै, कियाकि ओ तऽ त्रिवेणी बहै छथिन। संगम भेला पर मे ओहि स्थान के महत्व बढ़ि जाइ छै। ठीक तऽ एना ठीक छै, भक्ति ठीक छै तऽ अहाँ पूजा पाठ करै छी, व्रत करै छी, लेकिन जतऽ भक्ति ज्ञान वैराग तीनू गोटे के आयोजन भऽ जाइ छनि तऽ भगवान बहुत जल्दी प्रसन्न भऽ जाइ छै। तऽ भक्ति ज्ञान वैराग्य के यदि समाहित करबाके तऽ भागवत कथा सुनि लिअ, ई तीनू हृदय में आबि कऽ वास कऽ जेता। भक्ति प्रेम भेल जे कथा सुनि लेलहुँ, कथा सुनलाके बाद ज्ञान किछु ने किछु तऽ हेबे करत। जिनकर जेहन अपन डाउनलोड करैके सिस्टम हुए, जतेक अपन मेमोरी खाली कऽ के आयल होय, आ नहि जते वीडियो तीडियो भरि देने हेबै तऽ हैंग तैंग करैत हुए, तखन तऽ सिस्टम नहि हैत भाई। आबै से पहिले कनि मोबाइल सबके डिलीट तिलेट कऽ के आबी, जा जे रहल छी से ई नहि जे फॉर्मेट भऽ जाय हमर, ओतऽ जाके ओकरा लोड करी, अपडेट करी, तऽ ई जतेक खाली रहत ओतेक जमा कऽ के लऽ जाय। तऽ ज्ञान सेहो भऽ गेल। और जखने ज्ञान भऽ जाय तऽ संसार की छियै, संबंध की छियै, एहिके प्रति वैराग्य सेहो लोकके भऽ जाइ छै। वैराग्य राग रसिको भव भक्ति निष्ठा, वैराग्य राग के रसिक व्यक्ति भऽ जाइ छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, जय हो। वृंदावन बिहारी लाल की जय हो। एहि तरह देवर्षि नारद जी महाराज भक्ति महारानी ज्ञान वैराग्य कल्याण केलखिन हैं। सौनक जी महाराज प्रश्न करै छथिन सूत जी से, सुखेनोक्तम कदा राज्ञे गोकर्णेन कदा पुनः सुरर्षये कदा ब्राह्मैश्छिन्धि मे संशयम त्विमम। हे सूत जी महाराज, हमरा ई कहू जे राजा परीक्षित कोन समय में कथा सुनलथि, गोकर्ण जी महाराज धुंधकारी के कोन समय में कथा सुनेलखिन, और सनकादिक ऋषि देवर्षि नारद जी के हरिद्वार में कोन समय में कथा सुनेलखिन, उस समय के कनी जानकारी हमरा चाहिए। सूत जी महाराज कहै छथिन, आकृष्ण निर्गमा त्रिंशद वर्षाधिक गते कलो नवमी तो नवस्य च कथारंभम सुको करो। भगवान श्री कृष्ण जखन एहि संसार के त्याग केलखिन, ई जे एलखिन भगवान लीला करी के लेल, ओना तऽ भगवान कखनो जाय अबै नहि छै, लेकिन भगवान के जे यशोदा मैया के घर में एलखिन और 125 वर्ष तक भगवान भारत वर्ष में रह के लीला केलथि। भगवान जखन चलि गेलखिन एतऽसँ तखने कलयुग एलै। कलयुग के 5251 की 52 वर्ष करीब भेलै अखन, मने 55 के भीतरे छै। तऽ कलयुग जे एलखिन है तऽ कलयुग के जखन 30 वर्ष भऽ गेलनि तखन राजा परीक्षित श्रीमद् भागवत के कथा सुनलथि। भादव महीना के शुक्ल पक्ष नवमी तिथि के प्रारंभ केलखिन सुखदेव जी। भादव मास कथा सुने में भादव मास के सबसे उत्तम मास कहल गेलै, एक नंबर में स्थान छै ओकर। भादव मास के सबसे नंबर एहि दुआरे भादव मास में भगवान श्री कृष्ण के अवतार होइ छै और राधा रानी के सेहो अवतार होइ छै। तो सुखदेव जी जे सुनेलखिन हैं से भादव मास के नवमी तिथि शुक्ल पक्ष नवमी के, और ओकर जखन 200 वर्ष बीत गेलै तखन गोकर्ण जी महाराज धुंधकारी के अखाड़ मास के शुक्ल पक्ष नवमी तिथि के सुनेलखिन। 200 वर्ष बीत गेलै तखन, और ओकर जखन 30 वर्ष आगू बीत गेलै तखन कार्तिक शुक्ल पक्ष नवमी तिथि के सनकादिक ऋषि हरिद्वार में देवर्षि नारद जी के भक्ति ज्ञान वैराग्य कल्याण के लेल भागवत कथा सुनेलखिन। कलो भागवती वार्ता भवरोग विनाशिनी। सूतजी महाराज कहै छथिन कलयुग में जतेक रोग छै, कलयुग के जे रोग छै, पाप ताप छै, ओकरा नष्ट करे के लेल भगवान के वार्ता राम बाण के समान। भगवान के कथा सुने देरी एहि शरीर के पाप त्याग कऽ दै छै। जे कथा सुनते ओकरा पाप नहि पकड़ सकै। मम गुण गावत पुलक शरीरा, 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 गद गद गिरा नयन बहनीरा, गद गद गिरा नयन बहनीरा, गद गद गिरा नयन बहनीरा, गद गद गिरा नयन बहनीरा। पापक प्रायश्चित केना होइ छै महाराज? हमरा से जे अनजान अवस्था में चाहे जैन बुझि कऽ अपराध भऽ गेलै, मनुष्य से अपराध हेबे करतै, ओ निश्चित छै, दोष रहित नहि भऽ सकै मनुष्य। पाप अपनो मने भऽ जाइ छै, नहि चाहतो व्यक्ति के पाप करा जाइ छै, कियाकि जन्म जन्मांतर के स्वभावे व्यक्ति के भऽ गेल छै। धर्म करे के लेल सोचऽ पड़ै छै, धर्म करे के लेल बहुत परिश्रम करऽ पड़ै छै, लेकिन पाप तऽ चुटकी में भऽ जाय, पाप मिनट में भऽ जाइ छै। एक रति अधलाह मन में सोचि लेली पाप भऽ गेल, लेकिन नीक सोचे के लेल कनि बेसी ताम झाम करऽ पड़ै छै। तऽ कहलखिन ओहि पापक प्रायश्चित केना हेतै? तऽ कहलखिन पश्चाताप सबसँ पैघ प्रायश्चित छै। और ओ पश्चाताप कखन होइ छै? पाप केलाके बादो व्यक्तिके पापक बोध नहि होइ छै जे हम गलत कऽ रहल छी। जाबे ओ भगवानके शरणागत नहि हेतै ताबे इहो नहि पता चलतै जे हम पाप जे केने रही। रत्नाकर डकैत के एको रती नहि रहनि हुनका जे हम पाप कऽ रहल छी। देवर्षि नारद जी कहलखिन अहाँ जे दिन राति रास्ता में बटोही के मारि दै छी किया? कहलखिन हमर ई पेशा छी, लूटपाट केने घर परिवार के चलबै छी हम। कहलखिन पाप छियै यौ। नहीं नहीं, ई हमर धर्म छी, हमर ई कर्तव्य छी, माय बाप के पालन पोषण, पत्नी के, बेटा के, सबके चलबै छी। कहलखिन एकटा काज करू अहाँ, बस इतनी करवा के गाम पर में जाके अपना माय बाप, अपना पत्नी, अपना बेटा के पुछबनि ई जे हम कऽ रहल छियौ, अगर ओ गलत हेतै कहीं तो ओकर दंड के भागी तू सबके हमही टा। एक बेर जाके कनी ट्राई करियौ। रत्नाकर आबि कऽ गाम पर पुछलखिन, सब सरेंडर कऽ देलकै, तोरा हम जन्म देने छियौ, तोहर काज छियौ हमर पेट भरने। कनिया कहलकै अहाँ बियाह कऽ कने छी, हम नहि गेल रही अहाँ गाम पर बियाह करै लए, अहाँ आयल रही हमरा गाम पर। बेटा कहलखिन हम तऽ नहि कहने रही अहाँके जन्म देल, अहाँ कर्तव्य छी भाई, अहाँ जे कर्म करबै दुष्कर्म ताहिके लेल नरक हम किया जाउ। ताहि दिन बुझलखिन ई धर्म छियै कि अधर्म छियै। और तखन जखन आत्मबोध भेलै, हमहूँ अहाँ सएह करै छियै ने, अपने टाल तऽ नहि करै छियै भाई, पूरा परिवार के लेल करै छियै। कनि जाके पुछियौ कहियो एक दिन, हम जे कऽ रहल छी ओहिसँ सब 50-50, 20-20 कि 25 कि 30, किछु तऽ किछु भाई एकर शेयर लेबही कि बस हमही टा। ओहि दिन रत्नाकर के बोध भेलै तऽ जगत में केओ ककरो नहि छै। और एतेक पश्चाताप भेलनि जे भगवान के नाम लैत लैत उल्टा नाम जपत जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समान। वाल्मीकि भऽ गेला, रामायण के रचना कऽ देलखिन। तपस्वाध्याय निरतम तपस्वी वाग विदाम्बरम नारदम मुनि पप्रच्छ वाल्मीकिर मुनि पुंगमम, पहिलुक श्लोक लिखलखिन वाल्मीकि रामायण। ताहि दुआरे कृष्ण प्रियम सकल कलम सनासनम च, जे भगवान के प्रिय भऽ जाइ छथिन हुनकर समस्त कलमश पाप नष्ट भऽ जाइ छै। भगवान के कथा के एते चमत्कार छै, देखियौ भगवान के कथा सुनै वाला, कीर्तन करे वाला, पूजा पाठ करे वाला के देख के जमराज अपना दूत के कहै छथिन स्वपुरुषमपि भिक्षपास हस्तम वदति यमः तस्य कर्णमूले। ओकरा कान में जाके कहै छथिन यमराज अपना दूत के, जे भूलो चूक से कनियो कखनो सनातन धर्म के अवलंबी के, पूजा पाठ करे वाला के, हरिहर चर्चा करे वाला के, कीर्तन करे वाला के लग में भूलो चूक से नहीं जाए, कियाकि एकरा दंड दे के सामर्थ्य हमरा नहीं है। भगत के दंड दे के सामर्थ्य यमराज के नहीं छै। मरबै सब, प्राण तऽ सबक जेतै भाई, लेकिन ओकर जाइयो के कनि सिस्टम अलग अलग छै। शबरी सेहो गेलखिन, लेकिन गेलखिन विमान पर बैस कऽ, पापी सब सेहो जाइ छै, ओकरा यमराज के दूत अबै छै। लेकिन लेकिन जे भगत भक्ति मार्ग में छथि, परोपकारी छथि, समाज सेवी छथि, दयालु कृपालु छथि, एहन व्यक्ति के प्राण के लेल भगवान के दूत अबै छै और हुनकर बड़ा मान आदर कऽ के दै छथिन। ताहि दुआरे असारे संसारे विषय विष संगा कुल धिया, ई जगत में किछु नहि छै, ई जगत असार छियै, लेकिन ई जगत में सबसे पैघ तत्व ई छै जे इएह संसार में हमरा अहाँके भगवान भेटता, दोसर ठाम नहि भेटता। ई भक्ति भजन, ई कीर्तन, ई समाज सेवा, परोपकार, माता पिता के सेवा स्वर्ग में नहीं हेतै, वैकुंठ में नहीं, शिवलोक में नहीं हेतै, इएह ठाम हेतै। तैं रामो कृष्ण एतै आबि के जन्म लै छै। बड़का बड़का महात्मा सब, देशभक्त सब, बड़का बड़का वीर सब, सूरवीर सब एहि देश के लेल अपन प्राण न्योछावर कऽ देलखिन एहि समाज के सेवा के। कियाकि एतऽ जे कऽ लेबै नीक काज तकरे रिजल्ट भेटै छै वैकुंठमे, गोलोकमे, स्वर्गमे। ओतऽसँ करैके लेल नीचा आबऽ पड़ै छै। देवता सब भगवान से जाके कहै छथिन, अहो अमीषा किम कारी शोभनम, अहो अमीषा किम कारी शोभनम, प्रसन्न ऐसा स्विद स्वयं हरि, यर जन्म लब्धम नृशुभारता जिरे, मुकुंद सेवो पैकम स्पृहाहीन। देवता सब कनि कम करू। राधे राधे, कनि हल्का बेस कम करू। देवता सब भगवान से जाके कहै छथिन जे सरकार, हमरा भारतवर्ष में जन्म दिअ, एतऽ हम जन्म लेबऽ चाहै छी। भगवान कहलखिन, जन्म लऽ कऽ की करबै अहाँ? कहलखिन, सरकार, जन्म लऽ कऽ अहाँके भजन करबै, भक्ति करबै। भगवान कहलखिन, अहाँ सबके पुण्य एतेक नहि है जे अहाँ भारत वर्ष में जाके जन्म ली, कियाकि अहाँ सब स्वर्ग में भोग कऽ के अपन पुण्य के नष्ट कऽ लेलहुँ। ई जे मानव शरीर भेटै छै से पुण्य से भेटै छै ने, अपने मने तऽ नहि भेटै छै, कतौ से खरीद कऽ आनि लेलहुँ अहाँ। गोस्वामी बा कहै छथिन ने, बड़ा सुंदर बात, साधन धाम मोक्ष कर द्वार, साधन धाम मोक्ष कर द्वार, साधन धाम मोक्ष कर द्वारा, साधन धाम मोक्ष कर द्वार, पाई न जेहि पर लोक सवारा, पाई न जेहि पर लोक सवारा, बड़े भाग मानुष तन पा, बड़े भाग बड़का भाग। मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा, चिति जल पावक गगन समीरा, चिति जल जल पावक गगन शरीरा, चित जल पावक गगन शरीरा, चित जल गगन शरीरा, पंच रचित अति अधम शरीरा, पंच रचित यति अधम शरीरा, चिति जल पावक गगन शरीरा, चिति जल पावक गगन शरीरा, पंच रचित अति अधम शरीरा, पंच रचित अति अधम शरीरा, अति अधम शरीर, अति अधम शरीरा, अति अधम शरीर। पंच रचित अति अधम शरीरा, लेकिन बड़े भाग मानुष तन पावा। महता पुण्य योगेन मानुषम जन्म लभ्यते, यस्मात् प्राप्य न चरेत धर्मम तस्मात् पापतरोत्र कह। ई मानव जीवन हमरा अहाँके एकमात्र भगवत प्राप्ति के लेल भेटल है, कियाकि यदि ई हम अहाँ नहि करबै तऽ हमरा अहाँके साथी दोसर केओ नहि कऽ देत। हमरा अहाँके जे पुरुषार्थ छै, विद्याके प्राप्ति केनाइ हो, चाहे जस प्राप्ति केनाइ हो, नीक काज हो, ई अहाँ जे कहबै जे हमरा साथी तू कऽ दे, तऽ से नहि हैत, ओ अहाँके स्वयं करऽ पड़त। ताहि दुआरे संसारमे केओ ककरो नहि छियै, क्षणभंगुर प्राण छै। लेकिन हितोपदेश में कहै छथिन, अर्थ और धर्म के उपार्जन करे काल में, विद्या और अर्थ के उपार्जन करे काल में अपना आप के बुझबाक चाही हम अजर अमर छी। ओहि काल में जे कहबै जे जहन मरिए जायब तहन ई कऽ के की हेतै भाई, से सिद्धांत नहि चलत। अजरामरवत प्राज्ञो विद्यामर्थम च चिंतयेत। हितोपदेश में कहै छथिन जे जखन अहाँके पढ़बाक समय होय, ओहि कलाम ई सोचिए जे हम अजर अमर छी। विद्यार्थी कहि सकै है ने कथा सुनलाके बाद, जखन किछु रहबे नहि करते है तो पढ़ लिख कर क्या करना है, आखिर एक दिन सबको मरना है, 4 दिन खुशी से जी लो, अगले जन्म फिर नर्सरी से शुरू करना है। कहि सकै है ने? नहीं, विद्या प्राप्ति करे कला में व्यक्ति के बुझबाक चाही जे अजर अमर छी। आ धन प्राप्ति करे काल में सो परिवार के अर्थ उपार्जन जे व्यक्ति करे छथि से के जे पुरुषार्थ होइ छथि से, आ नहि देखबै आलसी व्यक्ति सब अपन छोड़ि देलक। लोक कहि रहल है, बाल बच्चा बिगड़ि रहल है, ओकरा मतलब नहि छै, भोजन करै पड़ल रहल है। लेकिन जे कर्मवीर छथि ओ सदैव पुरुषार्थ में लागल रहै छथि। और जखन धर्म प्राप्ति करे के समय आवे तखन मृत्युना गृहीत्वा इव केशेषु मृत्युना धर्ममाचरेत। धर्म करे कला में सोचबाक चाही जे हमर मौत केस पकड़ लेने कखनो मरि सकै छी हम। धर्म कऽ लेबाक चाही, धर्मक अवसर में बुझबाक चाही, सोचबाक चाही जे की पता काल्हि मरि जाए, आइए धर्म कऽ ली। लेकिन पढ़े काल में और धन उपार्जन करे काल में ओहि कला में नहि। तो जगति सुख कथा तो निर्मलम नास्ति किंचित, बड़े भाग्य मानुष तन पावा। देवता सब सो मनुष्य शरीर प्राप्त करे ला लालायित रहे छै, ते देवतो से मनुष्य बन के धरती पर आवे छै, ऋषि मुनि के रूप में, भगत के रूप में आवे छथिन कि नहीं? विद्यापति जी की रहथिन? देवते रहथिन ना। सामान्य व्यक्ति के नौकर थोड़े महादेव भऽ सकै छै। दिव्य व्यक्ति रहथिन, संत रहथिन। बड़ा भाग्य से मानव जीवन भेटल है। तैं देखे तो भाई मनुष्य बनला के बादो लोक के सब मनुख नहीं बन पावे छै। बड़का बड़का पद प्रतिष्ठा पर तो व्यक्ति चलि जाइ छै, लेकिन कहै छै लोग मनुख नहीं भेला। माने मनुष्य बनला के बादो यदि मनुष्यता नहीं है तो मनुष्य नहीं छै। तैं मनुष्य प्राप्ति केलहुँ, मनुष्य जीवन, एहि जीवन के सार्थक कऽ लिअ सब गोटे। और प्रथम स्कंद में प्रवेश करी। तीन टा मंगलाचरण केलखिन व्यास भगवान। पहिलुक में ध्यान, दोसर में ज्ञान, तेसर में पान। की ध्यान करबाक चाही, दोसर में की ज्ञान ग्रहण करबाक चाही, तेसर मंगलाचरण में की पान करबाक चाही। ध्येय गेय पे ई तीन टा विषय के प्रतिपादन केलखिन। भगवान के पहले ध्यान केलखिन। जे भगवान के कथा सुनबै, चलू सब गोटे मिल के पहले भगवान के ध्यान करी। जन्माद्यस्य तोऽन्वयादितरतश्चार्थे सुभिज्ञ स्वराट तेने ब्रह्म हृदय आदि कवये मुह्यन्ति यत सूरयः। तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धामना स्वेन सदा निरस्त गुहकम सत्यम परम धीमहि। वैदिक वेदांत के प्रथम सूत्र के नाम छियै अथातो ब्रह्म जिज्ञासा। दोसर सूत्र के नाम छियै जन्माद्यस यतः। व्यास भगवान वेद के सूत्र आनि के भगवान के मंगलाचरण कर रहल छथि और ई हमरा अहाँके शिक्षा दऽ रहल छथि जे भागवत वेद से अलग नहीं है, ई वेदे छियै साक्षात। मने वेदे के परिपक्व फल के नाम भागवत छियै। तऽ जन्माद्यस्य यतः भगवान के मंगलाचरण करैत भगवान के प्रणाम केलखिन। ओ भगवान की करै छथि, ओ भगवान केहन छथि, हुनकर की लीला छनि? तऽ कहलखिन जन्माद्यस्य यतोन्वयादि तरतस, जे संपूर्ण जगत के निर्माण करै छथि, पालन करै छथि और संहार करै छथि। चार्थे सुभिज्ञ स्वराट, जे स्वयं प्रकाश चेतन तत्व छै, जिनका दोसर का आवश्यकता नहीं छै। हमरा अहाँ किनको न किनको पर डिपेंड छी, चाहे कियो छी, चाहे बड़ पैघ पद पर में किया चलि जाए, असगर काज नहीं कर सकै छी। किनको न किनको आश्रय लेबैये पड़े। कनि पानि लाबऽ, गाड़ी निकालू, नहीं छै, कनि घर साफ करू, जाओ तो कनि सब्जी नेने आओ। हरेक व्यक्ति किनको न किनको पर डिपेंड छै महाराज। लेकिन भगवान जय सृष्टि उपाई त्रिविध बनाई संग सहाय न दूजा। ई पूरा दुनिया बना दिलखिन, लेकिन असगरे बना दिलखिन, उनका दोसर काज नहीं पड़लै। वो चाहे पराशक्ति हो, चाहे परम शक्तिमान हो, हुनका दोसर का आवश्यकता नहीं पड़ै छै। ओ अर्धनारीश्वर बनि जाइ छथिन महाराज। एके तऽ छथिन, ओ दू नहि छथिन, एक छथिन। जेहि सृष्टि उपाई त्रिविध बनाई संग सहाय न दूजा। चार थे सुभिज्ञा स्वराट। जेना चंद्रमा के सूर्य के आवश्यकता पड़ै छै, लेकिन सूर्य के चंद्रमा के आवश्यकता नहीं छै। सूर्यक परावर्तित किरण के माध्यम से चंद्रमा हरदम प्रकाशमान रही छथिन। लेकिन आब अहाँ सोचियो जे सूर्य के किरण से चंद्रमा प्रकाश दै छथिन, लेकिन जहन सूर्य अस्त भऽ जाइ छै तखन केना प्रकाश हुनका भेटै छै? सूर्य तऽ डूबि गेला, तखन चंद्रमा में केना प्रकाश? सूर्य कखनो डूबिते नहि छथिन। सूर्य के हम अहाँ देख रहल छियै ने, सूर्य डूबि गेला ने, लेकिन सूर्य 24 घंटा प्रकाश दै छथिन। ओहि प्रकाश के कारण चंद्रमा, चंद्रमा में एकटा एहन परावर्तित परत छै जे महाराज ओ प्रकाश के संसारके से प्रदान करैत रहै छै। रिटर्न भऽ कऽ जेना शीशा पर टॉर्च मारबै तऽ अपना मुँह पर मे टॉर्च की जोत हैत, रिफ्लेक्ट सिस्टम जकरा कहै छै, ओ सिस्टम छनि चंद्रमा पर। तऽ चंद्रमा के सूर्यक आवश्यकता छनि, लेकिन सूर्य के चंद्रमा के आवश्यकता नहि छै। ठीक तहिना एहि जगत के भगवानक आवश्यकता छै। भगवान तऽ क्षण में कते जगत बना दै छथिन, क्षण में कते जगत के नाश कऽ दै। जेना बच्चा के गुड्डा गुड़िया के तोड़ैत टाइम नहि लगै छै, ओ तऽ कीने वाला के मोह लगै छै ने। जे सी बी मशीन अनलियै से 500 रुपया के छियै, बच्चा के देबै, लेकिन बच्चा के तो जे सी बी के खोले में कते काल लगतै, खोल खायल के बराबर। ठीक तहिना भगवानों के सएह बात छै। अंधेर नगरी चौपट राजा वाला बात छै। ओ जे भगवान छथि ओ स्वराट छथि। स्वराट मने स्वयं प्रकाश छथि। तेने ब्रह्म हृदय आदि कवे। ओ केहन शक्तिमान छथिन से देखियौ जे ब्रह्मा जी के प्रकट कऽ के समस्त वेदक ज्ञान हुनका हृदये में डाउनलोड कऽ देलखिन। ट्रांसफर टू पीएल अकाउंट। हुनका जे छै से अलग से हुनका ब्रह्मा जी के पढ़वा नहि पड़लै। ब्रह्मा जी के हमरा के वेद पढ़े लए जायब तऽ जाय पड़त, तऽ कोनो चीज पढ़े लए तऽ गुरुजी लग में जाय पड़त, लेकिन ब्रह्मा जी के पढ़े लए नहि जाय पड़लै। ब्रह्मा जी के प्रकट केलखिन, चारू वेदक ज्ञान भरि देलखिन। जे वेद वेद के विषय में बड़का बड़का ऋषि मुनि महात्मा मोहित भऽ जाइ छै। मोहियंत यत सूरय, वेदक रहस्य के देवतो नहि बुझै छथिन, और ओ महाराज भगवान ब्रह्मा जी के वेदक ज्ञान दऽ देलखिन। तेजो वारि मृदाम यथा विनिमयो यत्र सर्गो मृषा। जिनका द्वारा निर्मित ई संसार असत्य होइतो सत्य प्रतीत भऽ रहल छै। ई संसार असत्य छी, नष्ट भऽ जेतै एक दिन, लेकिन केहन सुंदर सिस्टम बना देने छथिन भगवान जे असत्य होइतो सत्य प्रतीत होइ छै। जेना एन एच रोड पर जखन जाइत हेबै दोपहर में और सूर्य के परावर्तित किरण के माध्यम से जखन महाराज एन एच पर पड़ै छै तऽ लागै छै दूर से जेना ओ जल प्रतीत भऽ रहल, पानि छल छल करैत रहै छै। तेजो वारि मृदाम, जमीन पर में पानिक आभास भऽ जाइ छै। देखलियै कहियो? और जखन नाव पर में बैसबै अहाँके समुद्र में, जहाज पर में, तऽ पानि पर में अहाँके स्थल के आभास, माटिक आभास भऽ जाइ छै। समुद्री लहर में सेहो अहाँके अग्नि के आभास भऽ जाइ छै, होइ छै जेनाकि आगि चमचम कऽ रहल छै, लेकिन ओ तऽ चंद्रमा के किरण द्वारे पानि चमचम कऽ रहल छै। ई मोह छियै, ओ सत्य नहि छियै, लेकिन नजर तऽ देख रहल छी, विश्वास तऽ कऽ लेलकै भाय। तऽ तेजो वारि मृदाम यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा। लेकिन जखन अहाँके ज्ञान भऽ गेल, केओ कहि देलक जो मरुस्थलमे जे देख रहल छी अहाँ, ओ पानि नहि छियै, ओ माटि छियै महाराज, रौद पर चमकि रहल छै मरुभूमिमे, मरुस्थलमे। हिरण सब जे बौआ के मरि जाइ छै कि पानि दुआरे, ओकरा होइ छै दूरमे जो चमकि रहल छै रेगिस्तानमे ओ पानि छियै, आ ओ अहाँके दौड़ैत रहत किलोमीटर किलोमीटर, दौड़ैत दौड़ैत ओकर प्राण छुटि जाइ छै। ओ पानि तऽ रहै नहि छै, लेकिन मनुक्खके तऽ लोक कहि दै छै ओ पानि नहि है, ज्ञान भऽ गेलै। ठीक तहिना जखन ओ परम सत्यके विषयमे हमरा अहाँके ज्ञान भऽ गेल, भगवानके यदि अहाँ चिन्ह लेलियै तऽ जगतके चिन्हैके आवश्यकता नहि पड़त। और अगर भगवान अहाँके नहि चिन्हेलै तऽ जगतके कहियो जीवनमे चिन्हल नहि है। जगतके के नहि चिन्है छै? जे भगवानके नहि चिन्हलकै। तो सोई जानै जहि देहि जनाई, जानत तुमहि तुमहि होई जाई। जिनका चिन्ह लेला के बाद जगत के चिन्हे के आवश्यकता नहीं है। भगवान के चिन्हियो, भगवान के स्वरूप के विषय में ज्ञान प्राप्त करू, भगवान के छथिन, आत्म स्वरूप के चिन्हे के प्रयास करियो महाराज। कखन हेतै? जखन परम सत्य के शरण में जेबनि तखन। ओ जे परम सत्य छथि, जिनका राम कृष्ण महादेव दुर्गा काली जे विषय में जे नाम से, ओहि परम सत्य के प्रणाम केलखिन। एतऽ ने राम के प्रणाम केलखिन, ने कृष्ण के, ने शिव के, ने दुर्गा के। सत्यम परम धीमहि, रामम परम धीम नहीं, कृष्णम परम धीमहि नहीं, शिवम परम धीमहि नहीं, किनको नामे नहीं लेलखिन। एतऽ एहि दुआरे नाम नहीं लेलखिन नामे पर तऽ सम्प्रदाय वाला सम्प्रदायवाद भऽ जाइ छै, तऽ हमरे ग्रंथ छी, भोला बाबा के नाम रहनि हमर छी, एहिमे तऽ राम के नाम रहनि हमर छी, एहिमे तऽ कृष्ण के नाम रहनि तऽ कृष्ण सम्प्रदाय वाला कहते हमर छी, झगड़े भऽ जेतै भाई। तऽ व्यास जी तऽ सोचै छथि झगड़ा नहि हेबाक चाही, सबके लगो जी हमरे छी। तैं श्रीमद् भागवत महापुराण चाहे सीताराम जी के भक्त छथिन ओहो सुनै छथि, राधा कृष्ण के भक्त छथिन ओहो सुनै छथि, गौरी शंकर बाबा के भक्त छथि ओहो सुनै छथि, भगवती के भक्त रहे चाहे हनुमान जी के भक्त रहे, सब सुनै छथिन एके रंग आदर प्रेम से, कियाकि हुनका लगै छनि हमरे भगवानक छै। कियाकि मंगले चरण में सत्यम परम धीमहि, सत्य के प्रणाम केलखिन, धीमहि में नहीं छै प्रणाम, नमामि ध्यायामि, परम सत्य के प्रणाम केलखिन। हरेक जगह सत्य के सत्ता छै महाराज, सत्य के बोलबाला छै। लोग कही तऽ दै छै झूठ का बोलबाला है, लेकिन ई सब बात गलत छै। सत्य टा के पूजा होइ छै, सत्यमेव जयते, असत्य के कखनो पूजा नहि होइ छै। जे अपनो भरि दिन झूठ बजैत हैत अहाँके 24 घंटा, ओकरो इच्छा रहै छै जे हमर नौकर हमरा संगे झूठ नहि बाजै छै। ने बात सत्य छै कि नहि? जे अपनो भरि दिन हेरा फेरी करते ओ कहै छै हमरा झूठ पसंद नहि, तू गलत बात नहि बाज, आ बजमा तऽ तखन देखा देबो। जे अपनो गड़बड़ हो ओकरो इच्छा छै हमरा संगे गड़बड़ व्यक्ति नहि करे। तैं गोस्वामी बाबा कहै छथिन ने, धर्म ना दूसर सत्य समाना, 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 आगम निगम पुराण बखाना, आगम निगम पुराण बखाना, धर्म ना दूसर सत्य समाना, धर्म ना दूसर सत्य समाना, आगम निगम पुराण बखाना, आगम निगम पुराण बखाना, आगम निगम पुराण बखाना, आगम निगम पुराण बखाना। धर्म न दूसर सत्य समाना, सत्य से पैघ धर्म नहीं, सत्य से पैघ भगवान नहीं। ताहि दुआरे उपनिषद के महावाक्य छनि सत्यमेव जयते। न्यायालय के महावाक्य छियै सत्यमेव जयते। सत्येन धार्यते पृथ्वी सत्येन तपते रवि। चाणक्य कहै छथिन चाणक्य नीति में जे सत्य के कारण धरती टिकल छै। ए धरती में ने सोंगर छै, ने खुट्टा छै, ने खंभा छै, धरती आकाश में लटकल छै, अंतरिक्ष में घूमि रहल छै। तो कहलखिन सत्य के कारण धरती टिकल छै। बिना डीजल पेट्रोल के सूर्य भगवान प्रकाश दऽ रहल छथिन। विज्ञान तऽ अपन कयास लगा लै छै, लेकिन जाके कनि देखो, कनि पठाबो कोनो सैटेलाइट। लेकिन सत्येन तपते रवि, सत्य के कारण सूर्य भगवान प्रकाश दऽ रहल छथिन। सत्येन वहति वायुश्च, सत्य के कारण हवा बहि रहल छै। सर्वम सत्य प्रतिष्ठितम, हरेक चीज सत्य में प्रतिष्ठित छै और एक दिन सत्य में सब गोटे विलीन भऽ जाय। तैं अंतो में लोग कहै छै राम नाम सत्य है। एहन जे भगवान तिनका प्रणाम केलखिन। दोसर श्लोक में कहै छथिन जे निबंध चतुष्टय छै, एहिमे सबसे पहिले जे एहिमे विषय की छै, अधिकारी के, संबंध की और प्रयोजन की। अधिकारी च संबंध विषयश्च प्रयोजनम। ई भागवत कथा जे अहाँ करा रहल छी तकर प्रयोजन की है? सरकार अहाँ जे सुना रहल छी से की सुनेबै से कहू। ई जे हम 7 दिन अहाँ लगमे टाइम देब से पहिले बुझबै ने भाई, हमरा की सुनायब से हमरा कहू। अच्छा, एहिमे कहू जे एहिमे रिलेशन की छै भाई, एहिमे ककर ककर की रिलेशन छै से हमरा कहू। और एकर सुनैके अधिकारी के, एकरा जे कलेक्ट करते से ओ कलेक्शन करे वाला के अधिकार छै कि नहि छै, सेहो बात। तऽ कहलखिन धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणाम सता। एहि श्लोक में 3 ठाम अत्र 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 कहलखिन। अत्र अस्मिन ग्रंथे परमो धर्म निरूप्यते। अस्मिन ग्रंथे किम निरूप्यते? परमो धर्म। अखन तक हरेक व्यक्ति सामान्य धर्म के चक्कर में छथि, लेकिन कलयुग में सामान्य धर्म से कल्याण होय वाला नहीं है। सामान्य धर्म बहुत रास त्रुटि सेहो भऽ जाइ छै, और त्रुटि है तऽ अपराधो बड लागत। जेना व्रत के लिए, व्रत यदि सांगो पांग नहीं के लिए अहाँ तो ओहिमे त्रुटि है तो ओहिमे दंडो लागत। मंदिर अहाँ गेलिए, मंदिर नियम से नहीं गेलिए, तो मंदिर यदि गेलिए तो जते पुण्य नहीं तते पापो भऽ जाइ छै, शास्त्र में देलखिन। अहाँ जेना तीर्थ गेलिए, तीर्थ गेलहुँ कुंभ मनाए के लेल, आ ककरो देह रगड़ि देलिए, ककरो पैरे दऽ देलिए, ककरो देह पर टांग तोड़ि देलिए ककरो, तऽ जतेक धर्म नहि ततेक पाप कऽ के आबि गेलहुँ, नहि भऽ जाइ छै? ओतौ जाके लोक झगड़ि लैए, मारि कहिए लै छै, ओतौ ओतौ जाके कलह कऽ लेलक। तऽ जते धर्म नहि ताहिसँ बेसी पाप भऽ जाइ छै, कियाकि अन्य क्षेत्रे कृतम पापम तीर्थ क्षेत्रे विनश्यति। आन ठाम जे कैल पाप छै से तीर्थ में जाके नष्ट होइ छै, लेकिन तीर्थ क्षेत्रे कृतम पापम वज्रलेपो भविष्यति। तीर्थ में जाके यदि पाप भऽ गेल, ओकरा केओ नष्ट नहि कऽ सकै। ई महान दंड भऽ गेलै कि नहि भऽ गेलै से हमरा कहू। तऽ ई जे सामान्य धर्म छै, जाहिके होड़ मचल छै महाराज, परिक्रमे करे लए होड़ मचल छै, आ कहीं परिक्रमा उल्टा पुल्टा भऽ गेलै महाराज, तऽ ओहिमे दंड लागि गेलै। तऽ एहन कलयुगी प्राणी के केना कल्याण हेतै? तऽ कहलखिन परम धर्म। परम धर्म की छियै? तऽ कहलखिन जाहिमे कपट नहि हो, जाहिमे कपट नहि हो, छल नहि हो, ओकरा परम धर्म कहल गेलै हँ। तऽ भगवान के कथा और भगवान के नाम, एहिमे कपट नहि छै। ई अहाँ कहुना के सुनि लेबै, सुतलो सुतल सुनि लेबै अहाँ, तैयो अहाँके कल्याण हेबे करत। अहाँ तऽ बैस कऽ सुनि रहल छी, दिक्कत है तैयो बैसल छी। हम कहने रही अहाँके जे जेना मोन हुए तेना सुनि सकै छी, सोफा पर सुनि सकै छी, पलंग पर सुति कऽ सुनि सकै छी। 2017 ईस्वी में जखन हमर बड़की बहिनके ससुर, जिनका एहिठमा हम 3 साल तक रहल रही बचपन में, बहिन एहिठमा बिहनगर गाँव, तऽ ओ जखन लिस्ट लेलखिन तऽ हुनका तबियत खराब भऽ गेलै। लिस्ट लेलाके उपरांत आन व्यक्ति रहिते तऽ छोड़िए देते, कहते नहि नहि धारल को लिस्टे लैत रहिए। जखन ई भऽ गेलै, तबियत खराब एते भऽ गेलनि, डॉक्टर हुनका कैंसर घोषित कऽ देलकनि और लास्ट स्टेज, आब ई बचै वाला नहि छथि। एम्स हुनका रिएक्ट कऽ देलकनि, कैलाश हॉस्पिटल रिएक्ट कऽ देलकनि, जतेक ओ महाराज छै नोएडा सब, दिल्ली सबके बढ़िया बढ़िया प्रतिष्ठान सब रिएक्ट। सब इतनी कहन 1 महीना कहुना के बचता, इनका लऽ जाओ गाम पर सेवा करियौ। 70 71 भइए गेल छनि, ई बचे वाला नहि छै। लीवर में हुनका रहनि, पकड़ि लेने। हमरा फोन केलथि, की करबै आब, आ इम्हर सब व्यवस्था टेंट तेंट सब किछु। हम कहलियै ओनाहियो तऽ लोक मरलाके बाद गरुड़ पुराण सुनतै, आ बाबू तऽ कोनो आब नव नहि छथि अहाँके, जहन गेनाइए छनि, अंतिम इच्छा हुनकर छनि तऽ सुना दियौन। जहिया चलि जेथिन ओहि दिनसँ गरुड़ पुराण चालू भऽ जेतै, आ ओहो कथा तऽ भागवतमे छै, तऽ चलैत रहतै। जेना लगमा दिस जे अखनो केओ जे मृत्यु प्राप्त करै छथिन तऽ गरुड़ पुराण नहि भऽ कऽ भागवते होइ छै 7 दिन। संकल्प नहि हेतै ओकर, लेकिन हेतै अहाँके भागवत। वैष्णव व्यक्ति सब उम्हर से बहुत भागवत सुनै छै। इंतजाम भेलै, संकल्प केलखिन तऽ हुनका होशे नहि रहनि, हुनका तऽ लिक्विड कहुना के पीबैत रहथिन अहाँके। सुतले सुतल चौकी पर मे, एना चौकी रहे लागल, ओहि पर मे अपन सुतल रहै छलखिन, आ ओहि समय मे भोर के पारायणो अपने करै छलियै। जहन 4 दिन बीत गेलै, हुनका नाम से हमर बाबूजी पूजा पाठ के संकल्प केलखिन अहाँके। 4 दिन बितलाके बाद ओ बैस गेलखिन उठि कऽ अपने आप, कहलखिन आइ हम ठीक छी। सब कहलखिन जे गड़बड़ा जायत सिस्टम, सुतले रहू। नहि नहि, ठीक छी हम। रातिमे 1:30 बजे तक बैसल रहलखिन। रातिमे कहलखिन हमरा भूख लागि गेल। हुनका तऽ कहुना कऽ दालिके पानि केवल पियायल जाय, भातके गील कऽ के एकदमसँ मिक्सचर मशीनमे कहुना कऽ लिक्विड बना कऽ हुनका दऽ देन, कहुना कऽ 2 चम्मच। ओ कहलखिन नहि, हम भोजन करब। सबके भेलै मरिए जेथिन खेथिन। सब कहलकै नहि, भागवत के नियम छियै, श्रोता एना रहै छै, श्रोता नहि खा सकैए। तऽ कहलखिन नटवर एते खाइए दिन राति, हम नहि खा सकै छी, ई खाइ छथि हम नहि खायब, व्यास जी खेथिन श्रोता नहि, हम खायब। सब देलखिन अहाँके, ओ खा गेलखिन। 7म दिन अपने से बैस कऽ हवन दान इत्यादि केलखिन आ दवाइ छूटि गेल रहनि हुनकर, साफे दवाइ बंद कऽ देने रहथिन। आइ हुनकर 10 वर्ष भऽ गेलनि, मने कै वर्ष, 9 8 वर्ष करीब भऽ गेलै। ओ अहाँके कैंसर कतऽ गेलै ओहिके बाद नहि हुनका दवाइ खाय पड़लै, नहि हुनका डॉक्टर लगमे जाय पड़लै। और फिट छथिन कि हमरे सबके उल्टे तंग करैत रहै छथि। ओ भोरे भोर पहुँच जेता, कहता योगा करू, रामदेव बाबा सुतल रहै छी, अरे ई योगा करू, ओ योगा करू, कपालभाति करू, भस्त्रिका करू, अनुलोम विलोम करू। आओ महाराज हुनका में और दिव्यते आबि गेलै। ई भागवत भगवान के चमत्कार हम अपना आँखि से देखने छी। तऽ यदि अहाँ और एकटा और हमर बाबूजी के मौसी मेहत, मेहत वाली मौसी, ओ बैटरी सेट रहे, ओकरा बैटरी नहि सेट भऽ जाइ छै, हार्ट वाला मे होइ छै कि ओ जे कतौ लाउड स्पीकर जे गामो घर में भऽ जाय तऽ ओ बेहोशे भऽ जाय। आ हुनकर पुत्र कहलखिन भागवत सुना दियौ। तऽ हम कहलियै तऽ मौसी तऽ मरिए जायत अहाँके, आ बिना ई साउंड के नहि हेतै भाय। हँ तऽ एकटा हैत जे छुछे छुछे अहाँ बैसू हम बैसै छी, सीधे सुनि लिअ। तऽ नहि हेतै तऽ बढ़िआँ जकाँ हेतै, कलाकार रहतै, सब चीज रहतै। हम कहलियै तहन भेल बीचेमे मौसी गेल। लेकिन महाराज ओ कहलखिन मरि जेतै मरि जेतै, लेकिन कथा सुनबे करबै। ओकरा जकरा लाउड स्पीकर नहि बर्दाश्त होइ छलै तकरा कान लगमे रहै छलै साउंड बॉक्स, और ओ 7 दिन सुनि लेलकै, ओकर बैटरी उतरि गेलै, ठीक भऽ गेलै ओ। और ओहिके बाद महाराज ओ जतऽ कतौ कथा है अगल बगल में तऽ पहुँच के जाके नाचऽ लगे, बूढ़ भऽ के वहाँके बधैया दिन नाचऽ लगतै आ ओ खूब बढ़िया जे छै से स्वस्थ भऽ के। तऽ भगवान पर यदि विश्वास छै लोक तऽ की नहि भेट सकैए व्यक्तिके, कियाकि परम धर्म छियै, धर्म प्रोजित कैतवोत्र परमो, एहिमे कपट नहि छै कतौ, एहिमे तऽ भगवत प्राप्ति के संकल्पे कयल जाइ छै। राधा कृष्ण युगल चरणार बिंदो भक्ति प्राप्ति अर्थम श्रीमद् भागवत महापुराण कथा श्रवण महम करिष्ये। एहिमे ई नहि छै महाराज जे हमरा स्वर्ग चाही कि हमरा फला चीज चाही कि हमरा फला चीज चाही, नहि, हमरा तऽ बस भगवान भेटैत। आ जखन भगवान के संकल्प कऽ के कामना कऽ के कोनो काज कयल जेतै ओहिमे कपट हेतै से हमरा कहू। अहाँ जखन कथा सुनि रहल छियै ई कपट कखन होइतै? जखन अहाँ केवल अपने टा लेल करितियै तखन। लेकिन अहाँ जी करेलियै हैं से पूरा गाम के लेल, समाज के लेल, अतिथि के लेल, अभ्यागत के लेल, हरेक व्यक्ति के कल्याण के भावना है अहाँके, ताहि दुआरे अहाँ कथा करा रहल छी। नहि तऽ असगरे तऽ घरमे बैसल बैसल दुनू गोटे सोफा पर बैस के अपन सुनि के लेतहुँ बढ़िआँ से, दोसर बुझबो नहि करिते भाई, गेट लगा दैतियै, ए सी चला दैतियै, तऽ तखन भऽ जैतै ओ व्यक्तिगत, तो छल होइतै, कपट होइतै। लेकिन ई तऽ महाराज एहिमे जातियो के कोनो बात नहि छै, ब्राह्मण हो, क्षत्रिय हो, वैश्य हो, अंतिम वर्ण हो, सबके स्वागत है, सबके लेल महाराज व्यवस्था छै। आओ बैसू प्रेम से, कथा श्रवण करू, प्रसाद पाबू। एकर अर्थ छै जे पूरा समाजक कल्याण के भावना जिनका मन में रहै छनि वएह कथा और कीर्तन के आयोजन करै छथिन। भगवान सबक कल्याण। सुखी बसे संसार सब, दुखिया रहे न को, यह अभिलाषा हम सब की भगवन पूरी हो। एहि भावना से जखन व्यक्ति कथा सुनते तखने ओकर कल्याण हेतै। और यदि द्वेष रहते जे हमर पड़ोसी नहीं सुन लो, आवाज बंद करा, ओकरा नहीं आबऽ दे, फला के नहीं आबऽ दे, तो तखन ओ महाराज भऽ गेलै द्वेष भावना। आ जकरा हृदय में द्वेष के भावना हो वो व्यक्ति कथा सुने के अधिकारी नहीं भऽ सके। श्रीमद् भागवते महामुनि कृते किंबा परेरीश्वर। एहने व्यक्ति कल्याण के लेल श्रीमद् भागवत कथा के आयोजन केलखिन हैं। और व्यास भगवान कहै छथिन जे भागवत कथा सुनला मात्र से हृदय पवित्र भऽ जाइ छै व्यक्ति के। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल रे, राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, यानी प्रेम से ताली बजाओ। राधा रमन हरि बोल। ये नाम बड़ा अनमोल रे, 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 ये नाम बड़ा अनमोल रे। जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल, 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 जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल। तो तापत्रयोन्मूलनम एहि तरह यदि श्रीमद् भागवत कथा के श्रवण कयल जाय, द्वेष रहित भऽ के, छल कपट रहित भऽ के, तो तीन प्रकार के जे ताप छै ओ नष्ट भऽ जाइ छै महाराज। निगम कल्प तरोर गलितम फलम सुखमुखाद द्रव संयुतम। ई रसमय आनंदमय कल्याणमय श्रीमद् भागवत कथा वेद रूपी गाछक फल छिया। और गाछ में जे फल लागल रहै छै ने, तो टाइम लगै छै ओकरा मीठ होइमे, लेकिन अगर कोनो पक्षी ओहिमे चोंच मारि दै छै तो महाराज तुरंत ओ मीठ भऽ जाइ छै। कनियो यदि ओकरा कोनो पक्षी चोंच मारि देलक, ओहोमे खास कऽ के यदि तोता चोंच मारि दै छै तऽ तोताके चोंचमे एहन खूबी छै जे जाहि फल पर चोंच मारतै ओ फल महाराज मीठ भऽ जाइ छै। या तो पहिले से मीठ हेतै तैं चोंच मारलकै, आ नहि हेतै तैयो मीठ भऽ जेतै। ई खूबी छै एकरा। तो सुखदेव जी महाराज तोता के रूप में भागवत रूपी फल में चोंच मारि देलखिन। शुक मने की होइ छै? तोता। संस्कृत में तोता के शुक कहल जाइ छै, जेना इंग्लिश में पैरोट कहै छै, तहिना शुकः, शुकः मने तोता। तो शुक मुखात अमृत द्रव संयुतम, सुखदेव जी के मुंह से जे संलग्न भऽ गेलनि तऽ और चहटगर मिठगर लहसगर सुंदर भऽ गेलै महाराज, रसगर भऽ गेलै। ई जे रसमय भगवान के कथा है, एकरा खूब पीबै जाइ जाउ, पान करू। लोक कहै छै ने रसपान करू, भागवत कथा का रसपान करे। अरे तऽ भागवत सुनै वाला चीज छी कि पीबै वाला चीज छी? कहलखिन भागवत रूपी जे फल छै ओ पीबै वाला चीज छी, सुनै वाला चीज नहि छै। कियाकि सुनै में बड़ा खतरा छै। भगवान जे कान देलखिन कम से कम गेटो तेटो दैथिन जे सुनला के बाद एहिमे ताला मारि दैथिन। ई महाराज open the door any time up and down होइत रहै छै। एकोटा ढक्कन नहि देलखिन जे सुनला बाद एकरा बंद कऽ दैती, एना कऽ भीतरे रहि जेतै। लेकिन अगर पी लेबै तऽ पी लेबै तऽ भीतर चलि जेतै भाई। मने कथा तनाक सुनियो जे हृदय में चलि जाय, ई कहे के भाव छै। गुरुजी कहै छथिन विद्यार्थी से चैप्टर को चाट लो। चैप्टर के केना चाटल जेतै यौ? मने बढ़िया जकाँ कंठाग्र कऽ लिअ, हृदयस्थ कऽ लिअ। मने तनाक सुनू जे दोसरो के सुना सकी, तना पढ़ू जे दोसरो के पढ़ा सकी, आ तनाक बुझि लिअ दोसरो के बुझा सकी। ई नहि बस नोटबुक चाटि चाटि के कहुना के पढ़ि लिअ आ एग्जाम पास कऽ लिअ, आ यदि केओ पूछि देलक बस फकाफक। एहन पढ़ि कऽ की फायदा भाई? कनिए पढ़ू, मोनसँ पढ़ू। तऽ कहै छथिन पिबत भागवतम रसमालयम मुहुरहो रसिका भुवि भावुक। एक दिन से तऽ नहि हेतै भाई, करत करत अभ्यास ते। कोनो भी चीज जहन बार बार व्यक्ति देखै छै तखने हृदयस्थ होइ छै। तैं कहलखिन मुहुरहो, मुहुरहो मने बारम्बार। हे रसिक जन, हे भावुक श्रोता बंधु, बार बार एकरा रसपान करू। ए धरती पर बड़ा दुर्लभ है। नैमिषारण्य क्षेत्र में सूत जी महाराज से सौनक जी 6टा प्रश्न केलखिन और यह 6टा प्रश्न के उत्तर छी श्रीमद् भागवत पूरा। ई 6टा प्रश्न की केलखिन, ध्यान पूर्वक सुनी जाइयो सब गोटे। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। पहिलुक प्रश्न केलखिन जे हमर सबके कल्याण केना हैत से कहू। हमर सबक मतलब जीव का कल्याण कैसे होगा, माने सबहक कल्याण। एहि संसार में जकर भगवान जन्म दिलखिन ओकर कल्याण केना हेतै। दोसर प्रश्न केलखिन जे सरकार शास्त्र तऽ बड्ड छथिन बहुत रास, एकटा शास्त्र तऽ छै अनंत शास्त्रम बहुलाश्च विद्याल्पस्य कालः बहु विघ्नता च। ग्रंथ एक से एक छै, ओकरा जीवन में पढ़ल नहीं हैत सबटा। अनंत शास्त्र के निचोड़ की छै से हमरा शास्त्र बहुत रास छै। कोनो एहन सिस्टम छै जे ई यदि कऽ लेलहुँ तऽ सबटा भऽ गेल, एक ही साधे सब सदे, सब साधे सब जाय, मने ई काज यदि कऽ लेलहुँ तऽ सब भऽ गेल, से हमरा कहू। तेसर प्रश्न केलखिन जे भगवान के अवतार किया होइ छनि, भगवान ई धरती पर किया अबै छथि से हमरा कहू। और यदि भगवान आबै छथि तऽ कते बेर आबै छथि, मने भगवान के कितने अवतार होते हैं से कहू। पांचम प्रश्न केलखिन जीव का लक्ष्य क्या है, हमर सबके लक्ष्य की है, हमर टारगेट की है, मंजिल की है, कतऽ जाके रेस्ट करवा के अंतिम आप बस भऽ गेलै भाई। और अंतिम प्रश्न केलखिन जे भगवान के अवतार होइ छनि संस्थापनाय धर्मस्य, धर्म के रक्षा करे लए भगवान अबै छनि, संभवामि युगे युगे। अगर भगवान आबै छै धर्म के रक्षा होइ छै, जखन जाइ छै तखन धर्म ककर शरण में जाइ छै, धर्म के रक्षा के करै छै? भगवान तऽ एलखिन गेलखिन द्वापर में, अब कलयुग जखन छै तऽ धर्म ककर शरण में छै? यह 6टा प्रश्न छै। जीव का कल्याण कैसे होगा, शास्त्र अनंत हैं, शास्त्रों का निचोड़ क्या है, भगवान के कितने अवतार होते हैं, भगवान अवतार क्यों लेते हैं, जीव का लक्ष्य क्या है और धर्म किनकी शरण में जाता है, ये 6टा प्रश्न केलखिन। ई सुनि के सूत जी महाराज के मन गदगद भऽ गेलनि। सूत जी महाराज कहलखिन जखन अहाँके द्वार पर हम एलहुँ, अहाँ तऽ तुरन्ते गदिए पर बैसा देलहुँ, समय भेटबे नहि कयल हमरा, अते पर से प्रश्न पर प्रश्न कऽ देलियै अहाँ, एहि चक्कर में हम गुरु भगवान के वंदना केनाइ बिसरि गेलहुँ, कनि गुरुदेव के ध्यान कऽ लै छियै। अपन गुरु के ध्यान केलखिन। कोनो भी काज प्रारंभ करी तऽ सबसँ पहिले ध्यान किनकर करी? कोनो भी काज प्रारंभ करी, भले भोर में पूजे प्रारंभ करी, स्नान कऽ केलहुँ, चंदन तिलक केलहुँ, सबसँ पहिले ध्यान कयल जाइ छनि गुरु के। गर्ग संहिता में देलखिन हैं, नेत्र बंद कऽ के अपन गुरु के ध्यान करियौन। तऽ गुरु कमल के आसन पर बैसल छथि, बरद मुद्रा आशीर्वाद हमरा दऽ रहल छथि, मंद मंद मुस्कान से हमरा दिस ताकि रहल छथि और अमृत लुटा रहल छथि, हमरा पर में स्नेह लुटा रहल छथि। एहि तरह ध्यान करबाक छै गुरु। पहिले गुरु पूजा, गुरु पूजाम च सततम वृद्धानाम पर्युपासनम, पहिले गुरु पूजा। और जखन गुरु जी के पूजा कैल भऽ गेल तखन अपन इष्ट के पूजा। पहिले इष्टक पूजा नहि, पहिले गुरु के पूजा। कियाकि गुरु के जाबे पूजा नहीं करबनि ताबे भगवान के पूजा के अधिकारी नहीं। बात बुझि रहल छियै? जे अहाँके ज्ञान देलथि हँ जे अहाँ एतऽ तक पहुँचलहुँ, पहिले हुनकर ने अभिवादन, तखन ने भगवान के। गुरु गोविंद दो खड़े का को लागू पाओ, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बता। कबीर बाबा कहलखिन ने, पहिले गुरु के पूजा तखन गोविंद के पूजा। गुरु गोविंद दो खड़े। गुरु के जखन पूजा भऽ जाए तखन भगवान के पूजा करी, तखने भगवान स्वीकार करते महाराज। रामचरित मानस में गोस्वामी बाबा कहै छथिन, गुरु बिनु भव निधि तरहि कोई, गुरु बिन भव निधि तरहि कोई, गुरु बिनु भव निधि तरहि कोई, गुरु बिन भव निधि तरहि कोई। जो बिरंची शंकर सम होई, बिरंची शंकर सम होई, गुरु बिनु भव निधि तरहि न कोई, गुरु बिन भव तरहि न कोई, गुरु बिनु भव निधि तरहि न कोई, गुरु बिन भव निधि तरहि न कोई, गुरु बिन भव निधि तरहि न कोई, गुरु बिन भव निधि तरहि न कोई। गुरु बिनु भव निधि तरहि न कोई, जो बिरंचि शंकर सम होई। रामचरित मानस में कहै छथिन, यदि विधाता ब्रह्मा जकाँ पद प्रतिष्ठा हेतनि किनको और महादेव समान हेता, या जीवन में गुरु नहीं तो हुनको महत्व नहीं। माने हुनको गुरु बनबा पड़ते हैं, कियाकि बिना गुरु के हम अहाँ आगू नहीं बढ़ि सकै छी। बिना शिक्षक के हमरा अहाँके ज्ञान है कोनो भी चीज के, अहाँ देख लियौ। लोग तऽ कहै छै मसगरे तीर मारि देलियौ हम, कनि कल कनि काउंट करियौ तऽ, गिनती करियौ तऽ। नर्सरी में रही तऽ कएटा गुरुजी, नर्सरी से पहिले कते अ आ सिखेने छलै, L K G U K G standard 1 2 3, गिनती करैत जइयौ तऽ अहाँ देखबै महाराज एकटा डायरी में मेंटेन नहि भऽ सकै ततेक गुरुजी भऽ जेता। आ तखन जाकऽ हम अहाँ कोनो पद पर में आइ जे हमरा अहाँके जे प्राप्त भऽ रहल है ओ हमर अहाँके गुरुके कृपा छै। एहिमे अपन कृपा किछु नहि, गुरु कृपा ही केवलम। गुरु नहीं तो जीवन जीवन नहीं। गुरु बिन होय न ज्ञान, ज्ञान की होय वैराग्य बिनु। वाल्मीकि जी रामायण के रचना केलथि, लेकिन किनकर कृपा से? गुरु कृपा से, देवर्षि नारद जी कृपा से, हुनकर गुरु जी छथिन। वेदव्यास भगवान पुराण के निर्माण केलथि देवर्षि नारद बाबा के कृपा से। भक्तराज ध्रुव जी 5 वर्षक अवस्था में भगवान के प्राप्त केलथि गुरु कृपा से। प्रहलाद जी माया पर विजय प्राप्त कर लेलथि गुरु कृपा से, देवर्षि नारद जी कृपा से। अरे जानकी जी के राम जी भेटलखिन किनकर कृपा से? गुरु जी देवर्षि नारद जी के कृपा से। और तो और छोड़ दियो, पार्वती मैया के भोला बाबा सनक बर कतऽ से भेटलै? ओहिना नहीं भेट गेलखिन भोला बाबा। सप्त ऋषि एलखिन परीक्षा ले लए, पूछलखिन पार्वती जी से किया तप करै छी? तऽ भोला बाबा के पति रूप में प्राप्त करै लए। सप्त ऋषि कहलखिन ई के कान भरलक अहाँके, एहन दुर्मतिया के देलक? कहलखिन हमर गुरु जी देवर्षि नारद जी। कहलखिन जिनकर अपन घर नहीं बसलनि से अहाँके कहले जे बियाह कऽ लिअ। आइ तक देवर्षि नारद जी घटकैती एकोटा बसलै आइ तक? अहाँके बसत? हैं बसत मोहि जिन भवन उजारा। अपन तऽ बियाह भेलनि से सक्सेसे नहि भेलनि, दोसर के की करैत? परीक्षा लेलखिन है तऽ पार्वती मैया बस एकटा शब्द कहलखिन, ओ कहै छथिन गुरु के वचन प्रतीति न जेहि, सपने who सुगम ना सुख सिद्धि तेहि। हे सप्तऋषिगण, अहाँ महात्मा छी, अहाँके तऽ हम नहि किछु कहब, लेकिन हमर गुरुके विषयमे यदि आब दोसर बेर कोनो शब्द अहाँके मुँहसँ निकलत तऽ हमरासँ श्राप निकलि जायत। गुरुके वचन पर जकरा विश्वास नहि छै ओ जीव सपनोमे सुखके प्राप्ति नहि कऽ सकै। तैं गुरु पर पूर्ण विश्वास करबाक चाही। और गुरु के जे अज्ञानता के नष्ट कऽ के सन्मार्ग पर प्रेरित करत वएह गुरु छियै। तैं सूत जी महाराज अपन गुरु जी के तऽ वंदना केलखिन, दूटा श्लोक में मंगलाचरण केलखिन गुरु जी के। हुनकर गुरु जी के छथिन भागवत के श्रीमान सुखदेव जी महाराज। और सुखदेव जी महाराज के विषय में कनी जानकारी ली। ई सुखदेव जी छिया के तो कहलखिन सुख नंद नंदन रूपस्तु भगवान श्री शुक भगवान ऋषि। स्कंद पुराण में हिनकर पूरा वर्णन छनि सुखदेव जी के। जे सुखदेव जी स्वयं परब्रह्म श्री कृष्ण छिया। भगवान के राधा रानी से अतिशय प्रेम छनि, लेकिन डिपार्टमेंट नमहर चोरगर छनि, तो सोचे छथि इम्हरो काज। अच्छा, जीवन में कखनो भी एकहारा बन के नहीं रही, दोहरी जिंदगी जीव पड़ता है। अपना आप के जहाँ एक हारा कऽ लेबै, एकरवा करबै तऽ जीवन नहीं चलत। माने हरेक व्यक्ति के दोहरी चरित्र हेबाक चाही। ऑफिस में किछु रहू, गाम पर किछु रहू, आ दुनू ठाम जे एके सिस्टम कऽ लेबै तऽ फेर घर नहीं चलत। अहाँ टाइट फिटिंग घरों में आबि कऽ रहबै तऽ से नहि काज चले वाला है। ऑफिस में ऑफिस वाला रह दियौ और गाम पर आबि कऽ गाम पर का वाला व्यवहार करी, करऽ पड़ै छै कि नहि? और यदि पुलिस कहे जे हम घरों में आबि कऽ हमरा सैल्यूट करा लोग, तखन ढंग से कुटि देतै ओकरा, कुटबा जायत भाई। कियाकि घरक मिनिस्टर तऽ केओ और, बाहर में मिनिस्टर अहाँ छियै ने, घरक तऽ महाराज मालिक केओ और। और यहाँ न लागे राउर माया, एतऽ नहीं चलि सकै। तऽ भगवान सोचले जे ई लगे नहीं चलत, राधा रानी लगमे समय नहीं देत भऽ रहल। तो भगवान लीला शुकोयम, भगवान एकटा तोता बनि गेलखिन। आ तोता बनि कऽ हरदम राधा रानी लगमे, राधा रानी के संदेश भगवान लगमे, भगवानक संदेश राधा रानी लगमे। तऽ राधा रानी जखन खाली रहै छथि, भगवान नहि, तऽ तोता की करै छथिन? तऽ भगवानक दिव्य दिव्य कथा सब सुनबैत रहै छथिन। हुनका कखनो खालीपन लगिते नहि छै। लगै छनि हमर प्राण प्रीतम एते छथि जिनकर खिस्सा चलैत रहो, जेना भूतक चर्चा लोक कऽ दै छै, होइ छै बगलेमे भूत ठाढ़े होइ छै कि नहि? कतेक एकाग्र भऽ कऽ लोक सुनै छै। भूतक कथा सुना दियौ कहियो कॉल पर से पहिला हेतै पानि आनि कऽ देल, मर्द हो जो पानी ला दे। एतेक व्यक्ति एकाग्र भऽ कऽ सुनै छै, ओकरा होइ छै बगलेमे छोटा। राधा रानी एकाग्र भऽ कऽ सुनै छथिन तऽ हुनका लगैत रहै छनि कथा सुनै कलामे जे हमर प्राण प्रीतम सामनेमे छै। और जखन भगवान खाली रहै छथि, सुखदेव जी पहुँच कऽ राधा रानी कथा सुनबै छथि तऽ भगवानो एकदम तन्मय। तऽ दुनू गोटे के प्रेम प्राप्त छनि ओ तोता के, सुखदेव जी के। लेकिन एक दिन जखन देखलखिन अब कलिकाल अबै वाला छै, तऽ भगवान सुखदेव जी से आग्रह केलखिन जे अहाँ धरती पर जाके भागवत के प्रचार करू। सुखदेव जी कानऽ लगलखिन, हमर तऽ जीवन कथा है और अहाँ दुनू गोटे के सेवा है, हम धरती पर जायब से केना रहब हम, से हमरा कहू। राधा रानी कहलखिन कोनो बात नहीं, हमर नाम के आश्रय लऽ कऽ हमर कथा के प्रचार प्रसार अहाँ करब, 24 घंटा हम अहीं के संगे रहब, जखने जिमरे तकबै हमरे दर्शन हैत। तो सुखदेव जी महाराज एलखिन धरती पर में वेद व्यास जी महाराज के पुत्र बनि कऽ। व्यास भगवान छियै, साक्षात भगवाने छियै। पराशर जी महाराज के पत्नी के कोख से स्वयं भगवाने ऋषि रूप धारण केलखिन, तैं गुरु पूर्णिमा होइ छै 10 जुलाई के, शायद गुरु पूर्णिमा छियै 10 जुलाई के। तो गुरु पूर्णिमा व्यासे जी के पूजन होइ छै, व्यास भगवान छिया। तो सुखदेव जी सोचे छथि कतऽ से प्रकट होय, तो सुखदेव जी महाराज के जे माँ छथिन हुनकर नाम छनि वैष्णवी। वैष्णवी के कोख से सुखदेव भगवान कोख में प्रवेश केलथि। महादेव के हिनका आशीर्वाद प्राप्त भऽ गेलनि जन्मैते। लेकिन ई रहि गेलखिन माँ के कोख में 12 वर्ष तक। आ महाराज व्यास जी चिंतित छथि, हमर बेटा जन्म किया नहीं लैया। तऽ भऽ सकै कखनो हिनका प्रसव के वेदना भऽ जानि, तऽ आश्रम से कतहु नहि जाकऽ जे कोनो विद्यार्थी के पढ़ेबाक रहै छलनि से अपना पत्निये लगमे बैस कऽ पढ़बै छलथि। तऽ माँ के कोखे में बैसल बैसल सब शास्त्र पुराण सुखदेव जी कंठस्थ कऽ लेलखिन। बच्चा जखन पेट में रहै छै ओकर माइंड एतेक महाराज, ओकर I Q power एतेक स्ट्रांग रहै छै, ओहि काल में जे करबै अहाँ ओ बच्चा सबटा चीज संग्रह कऽ लै छै। सुखदेव जी के परवा नहि पड़लनि, सब वेद वेदांत। और जखन व्यास जी बड कहलखिन तऽ सुखदेव जी महाराज बाहर तऽ निकलला, लेकिन निकलैत देरी परिव्राजक भऽ गेला, कियाकि तते पढ़ि लेलखिन माँ के कोखे में जे हुनका संसारे से वैराग्य भऽ गेलै। संसार किछु नहि छियै ई कहि कऽ भगवान के खोज करे के लेल घर के त्याग कऽ देलखिन। आब सुखदेव जी महाराज आ रहल छै, व्यास जी कहि रहल छै, यम प्रव्रजन्तमनुपेतमपेत कृत्य द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मय तया तरबो विनेदुः तम सर्वभूत हृदयम मुनिमानतोस्मि। सुखदेव जी जंगल चलि गेला, व्यास जी पाछू पाछू। देखियौ ने सुखदेव जी महाराज के जन्मजात वैराग्य केहन छनि। नहि उपनयन भेलै, नहि मूड़न भेलै, नहि बियाह भेलै, और हुनका संसार प्रिय नहि छनि। प्रिय के छथिन? भगवान। कबीर बाबा कहै छथिन ने, रहना नहीं देश वीराना है, रहना नहीं देश वीराना, नहीं देश नहीं देश वीराना है, रहना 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 नहीं देश वीराना है। यह तन है कागज की पुड़िया, यह यह तन है कागज की पुड़िया, यह तन है कागज की पुड़िया, यह तन है कागज की पुड़िया, हवा बहे उड़ जाना है, हवा बहे उड़ जाना है, रहना नहीं देश वीराना है, रहना नहीं देश वीराना है। राधे। यह तन है माटी का ढेला, यह तन है माटी का ढेला, यह तन है माटी का ढेला, यह तन है माटी का ढेला। ई संसार नश्वर है, को धनम को सुता जाया को आर्या को सुता दया है, स्वकर्मोपार्जितम भोक्ता मूढ़या ही चिरंपथी। कहीं संत ऋषि मुनि महात्मा संसार के त्याग कऽ के निर्गुण बैरागी भऽ जाइ छै। ई निर्गुण छियै। यह तन है माटी का ढेला, यह तन है माटी का ढेला, यह तन है माटी का ढेला, यह तन है माटी का ढेला। ओ बूंद पड़े गल जाना है, बूंद पड़े गल जाना है, रहना नहीं देश वीराना है, रहना नहीं देश वीराना जंगल की लकड़ी, यह दुनिया जंगल की लकड़ी। आग लगे जल जाना है, आग लगे जल जाना है। रहना नहीं देश वीराना है। रहना नहीं देश वीराना है। वीराना है, वीराना है, वीराना है, वीराना है। रहना नहीं देश वीराना है, रहना नहीं देश वीराना है। रहना नहीं देश वीराना है, रहना नहीं देश वीराना है। वीराना है, वीराना है, वीराना है। वीराना। एहि जगत में ककरो कियो नहीं, एहि भावना से सुखदेव जी महाराज जंगल चलि गेला। एहन जे सुखदेव जी महाराज जिनका संसारक मोह माया नहीं घेरलकै, हुनका सबगोटे प्रणाम करियौन। बोले ब्रह्म सुखदेव भगवान की जय। और वह सुखदेव जी महाराज के जखन भागवत के प्रचार प्रसार करबाक रहनि, जगत के कल्याण करबाक रहनि, तो निर्गुण उपासना के त्याग कऽ के आबि गेलखिन और अपन पिताजी से भागवत के अध्ययन केलथि और राजा परीक्षित के उद्धार केलखिन महाराज। एहन सुखदेव जी महाराज के प्रणाम, नर नारायण भगवान के प्रणाम, देवी सरस्वती के प्रणाम, व्यास भगवान के प्रणाम कऽ के सूत जी महाराज कथा कहि रहल छथिन। पहिलुक प्रश्न रहे जीव के कल्याण केना हेतै, तो सबसे पहले आब ई प्रश्न उठै छै जीव का कर्तव्य क्या है, जीव का कल्याण कैसे होगा। आज कहबै जे हमर कल्याण केना, तऽ पहिले अहाँ ड्यूटी अपन के लिए, अहाँ कर्तव्य की है से पहिले चलू, पहिले कर्तव्य बोध। जेना छात्र शब्द छै तऽ छात्र शब्द सुनैत देरी ओकर कर्तव्य पहिले स्मरण आबि जाइ छै। छात्र का कर्तव्य क्या है? पढ़ाई करना। यदि किनको नाम शिक्षक छियनि तऽ शिक्षक के कर्तव्य की छियै? शिक्षा देनाइ। मजदूर के कर्तव्य सेवा केनाइ, मजदूरी केनाइ। हरेक व्यक्ति के नाम जतऽ कतौ एतै तऽ नाम से पहिले कर्तव्य ओकर एतै। तो मनुष्य का कल्याण कैसे होगा, तो मनुष्य का कर्तव्य क्या है? तो कहलखिन सबे पुंसाम परो धर्मो यतो भक्ति रधोक्षजे अहेतुक्य प्रतिहतायात्मा संप्रसीदति। सबसे पहले ई सोचियो जे मनुष्य बनेलक के हमरा, ई जमीन के देलक, ई सांस के दऽ रहल है, सांस लऽ रहल छी हम, ई हमरा घर परिवार के देलक, ई हमरा अन्न खाय के दऽ रहल है, और जे हमरा देलथि ओ हमर भगवान छिया। हमर अहाँ कर्तव्य बनैया जे ओहि मालिक के कम से कम याद करिए। जेना खेत बटेदारी भेटै छै, लीज ऑफ कॉन्ट्रैक्ट पर भेटै छै महाराज, तऽ हमारा कर्तव्य है जे समय समय पर मालिक के कनि देखा देनाइ जे मालिक की खेती भेलै। मालिक के मन खुश भऽ गेलै, आ ईमानदारी से हमर खेत जोतलक, फसल केलक, चल तू एतेक लऽ ले, हमरो लग कनि दऽ दही, सएह ने छै। लेकिन ओ मालिक केहन छथिन से देखियौ, ओ कहै छथिन हमरा तोरा बस बेसी दै के नहि काज छौ, एक थारी कम से कम देखा दे खाली भाई, भात की बनलो, दालि की बनलो, तरकारी की, पूरी की, या अहाँके जे चीज जीवन में प्राप्त भेल, भगवान तऽ बस एके बेर कहै छथिन हमरा केवल अर्पण कऽ दिअ, फेर लऽ जाउ अपने घर। त्वदीयम वस्तु गोविंद, 56 भोग भगवान लए बनेलिए, लेकिन खेलिए तऽ अपने से। भगवान के तऽ तुलसी देलियनि, भावग्राही जनार्दन, भगवान तऽ बस ई देखलखिन एकर प्रेम भाव कतेक छै भाई। छठि में ओते व्यवस्था करै छी, किनका लग करै छी? राणा मैया लग करै छी, लेकिन लऽ के अबै छी गाम पर में खूब प्रेम से सब परिवार बैस के भोजन करै छी, करै छी कि नहि? भगवती के जाइ छनि जिलेबी कनि भोग लगा देबै, और जिलेबी आनि के फेर अपन सब परिवार पबै छै। तऽ भगवान बस एतनी कहै छथिन जे हमरा समय समय पर कनि याद कर लिअ। आ सोहो जकरा नहि भेटै छै महाराज समय, जे 5 मिनट भगवान के टाइम देतै, एहन व्यक्ति के पुनः फेर पुनर्मुस्को भवा मनुष्य जीवन नहि भेटै छै महाराज। एहन व्यक्ति कृतघ्न कहल गेलै हँ। और वाल्मीकि रामायण में कहै छथिन, सनातन धर्म किसे कहते हैं? सनातन धर्म किसे कहते हैं? तो कृते तद प्रति कर्तव्यम एस धर्म सनातन। सनातन धर्म किसे कहते हैं? तो कहलखिन जो किए गए उपकार को याद रखता है उसे सनातन धर्म कहते हैं। अहाँके जे उपकार कलक तकरा याद रखियो, ओकरे भगवान मानियो। माँ के भगवान किया मानलिए? माँ दूध पिया पिया के पोसलथि, 9 महीना कोख में हमरा जनन केलथि, जननी छियै तो जन्मदात्री छियै, तैं वेद कहलखिन सबसे पहिलु भगवान माँ, मातृदेवो भव। दोसर नंबर पिता हमरा आंगन देखेलथि, चलेलथि, समाज की छियै, संसार की छियै से बुझेलथि, तैं पिता के परवरिश करे के कारण पिता के सो भगवान कहल गेल पितृदेवो भव। आ पिताजी गुरुजी लग में पठा दिले तो गुरुजी ज्ञान दिले तो पूरा सब चीज के बुझि गेलियै, तैं आचार्य देवो भव नहीं छै। ई महाराज जिनका से किछु अहाँके ज्ञान भेट रहल है, जे उपकार कऽ रहल छथि जीवन में, ओ भगवान छिया। तैं गाछो के लोग पूजा करै छै। गाछ के पूजा किया होइ छै? अहाँके गाम पर तुलसी गाछ हेतै, अशोक गाछ हैत, पीपल वृक्ष हैत, बड़ो गाछ हैत, आमक गाछ हैत, धात्रीमा गाछ में जल किया दै छियै? तऽ हमरा अहाँके किछु दऽ रहल छथि ओ, ताहि दुआरे छाया दै छथि, फल दै छथि। यदि ओ मरि गेला तऽ ईंधन के रूप में काज देता। गाछ यदि सुखा जाइ छै तऽ जारनि बनि जाइ छै। खिड़की केबाड़ बनि कऽ हमर अहाँके इज्जत के रक्षा करै छथि, पलंग बनि कऽ, कुर्सी बनि कऽ, टेबल बनि कऽ। आओर तऽ आओर छोड़ि दियौ, जीवित में सबसे पहिले ऑक्सीजन हमरा अहाँके दै छथि। हम अहाँ जे सांस लै छी से गाछे वृक्ष से निकलै छै, तखने हमरा अहाँके श्वास भेटैए। गाछ वृक्ष नहि रहते, ऑक्सीजन समाप्त हो जेतै। तैं गाछ वृक्ष सेवा करै छी हम, पूजा करै छी, गौ माता के पूजा करै छी, पोखरि के पूजा होइ छै, इनारक पूजा होइ छै, सब चीज के पूजा होइ छै कि नहि होइ छै? खेत खलिहान के पूजा होइ छै। और तो और छोड़ि दियौ महाराज, अपना सब ओहिठमा तऽ खुरपी, कोदारि, टंगारी सबके पूजा होइ छै, सूपक पूजा होइ छै, पोखरिके पूजा, जाँतके पूजा, चूल्हाके पूजा, हरेक चीजके पूजा। किए? तऽ जिनका माध्यमसँ हमर उपकार भऽ रहल है, कल्याण भऽ रहल है, ओ भगवान छिया। ई सनातन धर्म यदि खुरपी के पूजा भऽ सके तऽ भगवान के पूजा किया नहि हेतै? हाँसू के पूजा भऽ सकैए? ढोलिया पिपिया आबै छै, ढोल पिपी बजबै लए तऽ पहिले ओकर ढोल पिपी के पूजा होइ छै। हलवाई जखन चूल्हा पर कोनो चढ़ेतै, पहिले चूल्हा के अग्नि के पूजा करतै ने। आब सिलेंडर पर पूजा बंद भऽ गेलै महाराज, लेकिन पहिले अग्नि प्रज्वलित होइ तऽ पहिले अग्नि के पूजा होइ। स्त्री के हवन करे के अधिकार नहि छै, लेकिन भोजन बनबै काल में स्त्री अग्नि में आहुति दै छलखिन, चाउर दालि से दै छलियै कि नहि? अधन लगेबै तऽ कनि अग्नि देवता के दऽ दै छै, दालि चढ़ेबै तऽ कनि अग्नि देवता। एतऽ छूट रहे महाराज, ताहि दुआरे व्यक्ति स्वस्थ होइ छलै। हरेक चीज भगवान के अर्पण कऽ के व्यक्ति काज करै छलथि तऽ हुनकर जीवन कल्याण में। गोस्वामी बाबा कहै छथिन ने, तुम ही निवेदित भोजन करही, तुम ही निवेदित भोजन करही, प्रभु प्रसाद पट भूषण धरही, प्रभु प्रसाद पट भूषण धरही, तुम ही निवेदित भोजन करही, तुम ही निवेदित भोजन करही। सरकार अहींके देल वस्तु पहले सरकार अपने पाबि लियो, ताहिके बाद हम सब सब गोटे परिवार ग्रहण करू। तुम ही निवेदित भोजन करही, तुम ही निवेदित भोजन करही, प्रभु प्रसाद पट भूषण धरही, प्रभु प्रसाद पट भूषण धरही। नवका कपड़ा पहिरबाक रहत, पहिले सरकार अहाँ पहिर लियो तखन पहिरबै। नवका गहना पहिरबा पहिले भगवान अहाँ पहिर लियो, मने भगवान के अर्पण कऽ देलियै और वएह वस्तु स्वयं ग्रहण केलहुँ, ओहिमे दिव्यता आबि जाइ छै। तुमहि निवेदित भोजन करही, मही निवेदित भोजन करही, प्रभु प्रसाद पट भूषण धरही, प्रभु प्रसाद पद भूषण धरही, प्रभु प्रसाद पट भूषण धरही, प्रभु प्रसाद पद भूषण धरही, ओ प्रभु प्रसाद पट भूषण धरही। प्रभु प्रसाद पद भूषण धरही। एहि तरहे जे चलै छै ओ भगत छिया और भगत के जीवन कल्याणकारी होइ छै। अपना सब ओहिठमा लोक पहिले कोनो भी वस्तु प्राप्त होइ छै तऽ छुछे असगरे अपने नहि खा लै छै लोक, ओ चाहे मिठाई ओ चाहे किछु, ओ पहिले लोक बच्चा के देतै खाय लए, भगवान के देतनि, बच्चा के, बूढ़ के, अंत में जे बचि जेतै तऽ लोक ग्रहण करै छै। बांटे वाला सएह ने करै छै कि बांटे वाला पहिले अपने लए राखि लेतै, पहिले बांटि लेलक, अंत में अपना लेल राखै छी। परंपरा भारतवर्ष के, ताहि दुआरे तस्माद एकेन मनसा भगवान सात्वताम पति, हमर अहाँ कल्याण भगवान से जे हमरा अहाँके जीवन देलथि, परिवार देलथि, बात व्यवस्था देलथि, धन संपत्ति देलथि। बेसी काल नहि, अहाँ 24 घंटा में सबटा मिला के 1 घंटा कम से कम भगवान के समय दियौ। 24 घंटा छै, ओकरा डिवाइड कऽ दियौ अहाँ, जरूरी नहि एके बेर में 1 घंटा, ओकरा अहाँ अलग अलग कऽ दियौ भाई, 4 भाग कऽ दियौ, 15 चौके 60, नहीं तो ओकरा 5 भाग 12 पंचे 60, 6 भाग कऽ दियौ, 10 छके 60, लेकिन अहाँ भगवान के समय कम से कम 1 घंटा व्यक्ति के देबाक। ओहिसँ कल्याण की हैत हमर अहाँके? तऽ स्मृति यदि भगवान पर बनल रहत हमर अहाँके जीवन सुधरि जायत। संसार जकरा 23 घंटा देबै ओ तऽ काज दै वाला नहि है, ओ तऽ सर्व सिद्धांत निश्चित छै। जिनका 1 घंटा समय देबनि वएह काज देता। लेकिन भगवान कहै छथिन ठीक छै, तोरा बड नीक लगै छौ दुनियादारी, तऽ दही समय, कनि कनि समय, भोरे उठे देरी 10 मिनट दऽ दियौ, बिस्तरे पर छी अहाँ, बेसी नहि, 10 मिनट भगवान के नाम जप कऽ लिअ, पूजा करे गेला में 10 मिनट, दोपहर में जे लंच टाइम जखन होइ छै विश्राम, ओहि कला में 10 मिनट, साँझ में कनि 10 मिनट, राति में सुते काल में 10 मिनट। एते टाइम देबै नहि ने दिक्कत छै। जे दुनिया कहियो ककरो नहि भेलै महाराज, हाले फिलहाल के घटना छियै। बेटा कहलखिन पिताजी आब हमर विचार है जे हरिद्वार शिफ्ट भऽ गेलहुँ हम, अब सब गोटे ओते जाके रहितहुँ। माता पिता के गाड़ी पर बैसा के हरिद्वार लऽ गेलखिन, रस्ता कात में ठाढ़ कऽ देलखिन, एकदम टटका न्यूज कहि रहल छी। आ कहलखिन पिताजी हम फलाना चीज सामान लऽ के आबि रहल छी। ओ जे गेलखिन, गया नाम का लड़का गया, गया सो गया का गया ही रह गया, वो वापस नहीं लियो। और मैं बाप अनाथ आश्रम भारतवर्ष छियै, ये तऽ मातृ देवो भव पितृ देवो आचार्य देवो भव कहल जाइ छै, ओ तऽ वृद्धाश्रम में माय बाप सब रहै छै। अब किनकर दोष है नहीं कहना कठिन है, दोष एके गोटे के नहीं भऽ सकैए, दोष एके गोटे के, दोष तऽ दुनू दिस से भऽ सकैए भाई, या तऽ अहाँके कर्म गड़बड़ है या तऽ ओकर कर्म गड़बड़ छै, या नहि हेतै ओकर कर्म खराब छै जे अहाँके त्याग केलक, अहाँके कर्म किछु पिछला जन्म के कयल है जे अहाँके छोड़ि देलक, यह होइ छै। तऽ संसार इएह छियै भाई, जकरा 23 घंटा टाइम देबै ओ टाइम अहाँके नहि देत, और जिनका 1 घंटा अहाँ समय देबै ओ अहाँके 24 घंटा अहाँ लेल तैयार छै, हुनकर नाम भगवान छै। एहन भगवाने टा से हमर अहाँ कल्याण भऽ सकैए, तैं भगवान बार बार एहि धरती पर अवतार लै छथिन। हुनकर अवतार कतेक छनि? अनंत। एतन्नाना अवताराणाम निधानम बीजम अव्ययम, एकटा नहि असंख्य अवतार छनि हुनकर। अरे ओ तऽ जखन जखन विपत्ति अबै छै भगत के तऽ भगवान आबि जाइ छथिन, ओ चाहे जाहि रूपमे अबथिन, जरूरी नहि छै हरदम अहिना हाथ केने शंख चक्र लेने हेथिन। यदि आबि जेथिन तऽ लोक कहतै कतौ रासलीला से रातिमे जे खेलेलै से लगे ओ भग टूटलै नहि से आबि गेलै ओहिना, रातिमे जे रोल खेलेलकै नहीं, विश्वास करते लोग? अगर भगवान यह रूप में जे रूप में फोटो में देखे छियै और वह रूप में यदि दलान पर एता तऽ हैत कि बहुरूपी आयल है, पहले ले आयल है। हम पचा सकै छियै, हम बुझि सकै छियै। तैं भगवान तब तब धरि प्रभु विविध शरीरा। अहाँ जखन जखन भगवान के याद करै छियनि विपत्ति में तऽ किनको ने किनको पठबै छथिन ओ, और जे ओहि कला में अहाँके मदद करै लए आबि गेला तऽ बुझियौ भगवाने आबि गेला। लोक कहै छै ने अहाँ तऽ भगवान रही जे आबि गेलहुँ हमरा बचबैके लेल। भगवान कोनो ने कोनो रूपमे आबि जाइ छथिन। और भगवान निश्चित अबै छथिन। ई अहाँके भावना करऽ पड़त और ई परम सत्य छै। भगवान के 24 अवतार के वर्णन केलखिन एतऽ, सनक सनंदन सनातन अवतार से लऽ कऽ और भगवान कल्कि अवतार तक 24 अवतार के वर्णन। आगू सब गोटे कथा सुनबै, लेकिन जे अवतारों के अवतारी छथिन हुनका श्री कृष्ण कहल जाइ छनि। एते चांस कला पुंस कृष्णस्तु भगवान स्वयं, राम कृष्ण स्वयं छिया, साक्षात छिया। आन आन भगवान के पठायल जाइ छनि, जाइयो, अरे स्वयं एलखिन है ए धरती के उद्धार करे ले, देवता के कल्याण करे ले, वेद के रक्षा, ब्राह्मणाश्रम के रक्षा करे ले, विप्र के रक्षा करे ले, गैया के रक्षा करे ले भगवान अबै छै। और भगवान जखन अबै छथिन तऽ हुनकर कथा कीर्तन कयल जाइ छनि, ओकरे नाम श्रीमद् भागवत छी। श्रीमद् भागवत महापुराण समस्त शास्त्र के निचोड़ छिया। सर्व वेदेतिहासानाम सारम सारम समुद्रितम, समस्त वेद पुराण इतिहास के निचोड़ छथिन श्रीमद् भागवत। अगर अहाँ श्रीमद् भागवत सुनि लेलहुँ तऽ पूरा वेद शास्त्र सबके सुने के फल प्राप्त भऽ जाइ छै। या भागवत व्यास भगवान सुखदेव जी महाराज के देलखिन। शौनक जी महाराज प्रश्न केलखिन, भागवत के निर्माण केना भेलै से हम बुझऽ चाहै छी, कखन निर्माण भेलै? गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, राधा रमन हरि गोविंद जय जय, राधा रमन हरि गोविंद जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, राधा रमन हरि गोविंद जय जय, गोविंद जय जय गोपाल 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 जय जय, गोविंद जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, राधा रमन हरि गोविंद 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 जय जय। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ये भागवत के निर्माण कना व्यास जी महाराज के से हमरा को कहलखिन। द्वापर के अंत में जखन व्यास भगवान के अवतार भेलनि, द्वापरे समनु प्राप्ते तृतीय युग पर्यये जातः पराशराद योगी भाषव्याम कलया हरे। पराशर जी महाराज के पुत्र बनि के व्यास भगवान के आगमन भेलनि। व्यास जी महाराज देखलखिन एहि दुनिया के चारू युग सामने आबि गेलनि, तीनू काल सामने एलनि। एहि जगत के कल्याण के लेल जे वेद छथिन ओ पहिले एक रहथिन। वेद में कम चतुर्विधम, ओकरा चारि भाग केलखिन। एक वेद के चारि खंड कऽ देलखिन तऽ ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद, ई चारि गो वेद भऽ गेलै। और ओकरा कनि विस्तार केलखिन तऽ शिक्षा, कल्प, निरुक्त, छंद, व्याकरण, ज्योतिष, ई 6टा शास्त्र भऽ गेलै। और कनि विस्तार केलखिन तऽ उपनिषद भऽ गेलै असंख्य। और विस्तार केलखिन तऽ 17टा पुराण भऽ गेलै, जेना मत्स्य पुराण, मार्कंडेय पुराण, भविष्य पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, ब्रह्मांड पुराण, ब्रह्म पुराण, वायु पुराण, वामन पुराण, विष्णु पुराण, बाराह पुराण, अग्नि पुराण, स्कंद पुराण, नारद पुराण, पद्म पुराण, लिंग पुराण, कूर्म पुराण, ई सब पुराण भऽ गेलै अहाँके। महाभारत प्रकट केलखिन जाहिमे 1 लाख श्लोक छै, लेकिन एतेक रास प्रकट केलाके बादो देखलखिन जे समाजक लोक सुधरे वाला नहीं है। कियाकि भौतिकाणाम च भावानाम शक्ति ह्रासम च तत्कृतम। दुनियादारी में जतेक लोक के मोन लगै छै, अगर लोक ओकर 25% भगवान पर दऽ देतनि तऽ उधार छै। निरर्थक काज में व्यक्ति टाइम दै छै। एकटा अछि सार्थक अपन जीवन में अहाँ जीवन यापन कऽ रहल छी, परिवार चला रहल छी, अर्थक उपार्जन करै छी, विद्या प्राप्ति करै छी, समाज सेवा करै छी। किछु व्यक्ति झगड़े करैत रहै छै भरि दिन भरि राति। किछु व्यक्तिके स्वभाव छै भरि दिन भरि राति गरियबिते रहत लोकके। किछु व्यक्तिके स्वभाव छै जे ई केना उत्कर्षताके प्राप्त कऽ गेल, अब वएह पाछू लागल, ई बढ़ कैसे गया, मत्तम अग्रे सरती, हमसे आगे निकल गया, एकरा भेलै केना, कतऽसँ एलै, वएह पाछा लागल छै भाई। तऽ एहन व्यक्तिके समय तऽ बर्बादे भऽ रहल छै ने। अगर ओतेक माइंड अहाँ लगा दियौ नीक काजमे तऽ काज हेतै कि नहि हेतै? नहि अहाँ ककरो उपकार कऽ रहल छी, नहि ककरो सेवा कऽ रहल छी, नहि अहाँ ककरो नौकरी दऽ रहल छी, नहि ककरो अहाँ परिवार चला रहल छी, आ नहि अपन परिवार चला रहल छी। भरि दिन भरि राति निरर्थक काजमे एहन व्यक्तिके कल्याण केना हेतै? नारद जी आह वेद व्यास भगवान के चिंता भऽ गेल। कलयुग एला पर मत जीव खाली इतनी तो करते भय। आए थे हरि भजन को ओटन लगे कपास। आयल रही भजन कीर्तन करे ले, सत्कर्म करे ले, आ कऽ रहल छी कुकर्म, नाना तरह, केना कल्याण हेतै? तो भगवान के ध्यान केलखिन तो देवर्षि नारद बाबा के आगमन भेलै। श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण। गाइए प्रेम से। श्रीमन नारायण नारायण नारायण। मस्ती में। नारायण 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 प्रभु नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण। देवर्षि नारद जी का आगमन भऽ गेलै। पाराशर्य महाभाग भवता कच्चिदात्मना। पराशर नंदन व्यास भगवान स्वागत केलखिन। देवर्षि नारद जी देखलखिन मुखमंडल बड़ा चिंतित व्यास भगवान के। की बात छै सरकार, क्या चिंतित छी? जिज्ञासितम अधीतम च यद ब्रह्म सनातनम। देवर्षि नारद जी पुछलखिन व्यास जी से जे अहाँके मुखमंडल एते चिंतित किया है, जखन अहाँ सनक महात्मे कि दशा तऽ संसारक व्यक्ति के की हेतै? कहलखिन सरकार हमरा की भऽ रहल है सएह नहि बुझि रहल छी। अस्तेव में शर्मिदम त्योक्तम, भऽ रहल है किछु, हमर मन बेचैन है, लेकिन हमरा की भऽ रहल है से हम नहि बुझि रहल छी। अहाँ हमरा कहू जे हमरा की भऽ रहल है, हमरा हम की कहू? एकरा कनि टाइट करू। हमरा की भऽ रहल है से हमरा ई ई पता नहि। स्नातस्य मे न्यूनमलम विचक्ष्व, तऽ हमरा ई कहू जे हमरा की कमी है हमरामे जे हमर मन बेचैन है। देवर्षि नारद जी सबटा बुझि गेलखिन। परम ज्ञानी देवर्षि नारद बाबा, नारद जाने ओ नाम प्रतापू, भगवान के चिन्है छथिन तऽ हुनका किया नहि चिन्हथिन? देवर्षि नारद जी कहै छथिन देखियौ अहाँके भगवान एहि संसार मे पठेलथि हरेक प्राणी के एहन नीक रास्ता देखाबै के लेल जे बड़ा सुगमता से, सरलता से, सहजता से नीक जकाँ भगवान लग तक पहुंच जाए, तखने जीव के कल्याण हेतै। जीव के नीक रास्ता देखे ने, लेकिन प्राय अखन तक अहाँ जे रास्ता देखेलिए हैं ओहिमे अनेक प्रकार के छल कपट के आश्रय छै। फलाना धर्म करू तऽ एहिके लेल ई कऽ लिअ तऽ ई धर्म भऽ जायत, ई चीज एना कऽ लिअ तऽ एना भऽ जायत। और लोभ बस धर्म के चक्कर में पड़ि के व्यक्ति वास्तविक में भगवान से प्रेम नहि भऽ पाबै छै। ई कोबला पातर वाला जे चक्कर छै ने, गारंटी हृदय पर कनि हाथ राखि कऽ कहू जे भगवान से प्रेम भऽ पाबै छै लोक? हमरा जे ई चीज दऽ देब तऽ अहाँके हम एना कऽ देब, अगर नहि भेलै तऽ ओहि भगवान से प्रेम कते काल, ओहि देवता से स्नेह रहते यौ छै संभव? नारद जी भगवान से जा कहलखिन ने, आपन रूप देह प्रभु मोही, अपन मुंह दऽ दिया तऽ कनि बानर वाला मुंह दऽ देलखिन भगवान, कियाकि भगवान के सबटा मुंह तऽ भगवाने के छियनि। कते मुंह छनि? हरि अनंत भगवाने के रूप तऽ छियनि पूरा संसार नो, विश्व रूप भगवाना। तऽ भगवान तऽ बानरो में छथिन, भगवान तऽ कुकुरो में छथिन, भगवान तऽ बिलायरो में छथिन, तऽ भगवान बानर वाला रूप दऽ देलखिन। आ वएह बानर जखन हनुमान जी महाराज, तऽ हुनकर लोग पूजा करै छनि। आ यदि गाम पर बानर आबि जाओ तऽ ले झटा मार, हनुमान जी आबि गेल। आ ई हमरा गाम में तऽ चलिते रहै छै महाराज। आगे हमरा गाम में लगे मनुख से पहले लगे ओकरे समाज चले, ततेक संख्या में छै। पहले रहै छलै हमरा टोल दिस पट्टी टोल, तखन हमरा टोल एलै बैनाथपुर में वैदिक टोल। आब धीरे धीरे पूरा गाम बन। पहले एन एच के डर होइ छलै तऽ एन एच नहि टपै छलै, आब एन एचो पर कोनो ओकरा डर तर नहि छै, अंगना घर में डर नहि छै। काल्हि हमर बलराम जी परसू हँ जल अनै लए गेलै तऽ दूटा खियारि देलकै। कहलकै आब हम कल पर नहि जाब। तखन फेर हमर माँ जाके बन बानर एहन ढीठ भऽ जाइ छै महाराज। भगवान तऽ सर्वत्र छथिन, तऽ अहाँ छल कपट के आश्रय वाला धर्म के, जेना नाना तरहक जीव हत्या इत्यादि सब होइ छै, देवता के प्रसन्न करे लेल लोक जाके बलि दऽ दै छथिन, लेकिन अहाँ अपना हृदय पर विचार के कहियौ कते उचित छै भाई? हमरा व्यक्तिगत सुख हैत, हमरा जीवनमे फलाना चीज प्राप्त हैत, ओहिके लेल कोनो जीवके अहाँ मारि देलियै, वध कऽ देलियै, तऽ ककरो दोसरके कष्ट दऽ कऽ अपना जीवनमे शान्ति भऽ सकैए? नहि। वैष्णव धर्म ई बात नहि कहै छै। सनातन धर्म, वैदिक धर्म रहे बलिदान के व्यवस्था, लेकिन केहन व्यवस्था रहे? तऽ ऋषि मुनि महात्मा यज्ञ करता जिनका संसार से राग नहि छनि, वैरागी छिया, तऽ ओहि जीवके महाराज बलि देल जाइ छलै जकर उद्धारके समय आबि जाइ छलै, और ओ 1000 मे ओकरा चुनल जाइ छलै महाराज, जकरामे सांगो पांग कर नियम देलखिन शास्त्रमे, एहन ओकर खूड़ हेबाक चाही, एहन ओकर पूँछ हेबाक चाही, एहन ओकर देह हेबाक चाही। ओ सांगो पांग अखुनका समयमे लोकके नहि भेटै छै। आइ काल्हि तऽ महाराज सिस्टम भऽ गेलै, कमिटी सबके बेसी ओहिमे आमदनी छै। नेपालमे एकठाम कथा होइ छै, हमसब गेल रही सीतापुर, सीतापुर छै नेपालमे, गेल रही कथामे। की ओतऽसँ हरेक साल लगे हमरा दुर्गा पूजाके लेल कथाके ऑफर अबैए, लेकिन ओहि जगह पर महाराज एक दिनमे 1000 छागरके बलि पड़ै छै। आब अहाँ सोचियौ, ओहि जगह पर कथा कयल हेतै? ओतुका वातावरण केहन हेतै? ओतुका उन्माद केहन हेतै? एक बेर संजोग से हमरा दर्शन करा गेल, से ओहि दिन से हमरा अखन तक जे छै से देह सिहरि जाय ओ घटना के याद कऽ कऽ। अनेकानेक जीव के हत्या कऽ के देवता के संतुष्ट केनाइ, ओ व्यक्ति घोर नरकक गामी भऽ जाय बाद में, शास्त्र में लिख देलखिन। ऋषि मुनि महात्मा जे जीव के बलि दै छलखिन, ओकर मांस आहुति प्रदान करै छलखिन यज्ञ में, और आवश्यकता पड़ै छलनि तऽ हुनकर शेष मांस से ओकरा जीवितो कऽ दै छलखिन फेरो। लेकिन आइ काल्हि तऽ हम जिहवा के लोभ से कऽ रहल छी। अगर वास्तविक में अहाँ बलि दऽ रहल छियै तऽ छोड़ि दियौ ओकरा जाकऽ मंदिर पर में भाई, आब हमर एहिसँ कोनो आवश्यकता नहि छै कि नहि? ईमानदारी से अगर कोनो चीज अर्पण करै छियै तऽ एहिसँ कोनो चीज के याचना तऽ नहि करै छियै भाई, लेकिन ओ वस्तु जे शेष बचलै तकरा गाम पर आनब, पूरा परिवार के हकार देबै, दियाद बाद कुटुम्ब सबके लंच डिनर चलि रहल है, 12 मसाला 13 स्वाद के संग चहटकार लऽ के ओ प्रसाद रहलै। अहाँके जे एतऽ सब प्रसाद भेटैए लड्डू, तकरा गाम पर मे जाके ऊपरमे धनिया बुकनी दै छियै नहि? जे प्रसाद चलू से बढ़िआँ टेस्ट कर नहि, गाम पर टेस्ट कर कनि बना लै छियै। प्रसाद तऽ छियै, जखने हाथमे आयल और तत्क्षण ओ प्रसादके ग्रहण कऽ लिअ, ओकर नाम भेलै प्रसाद। ओहिसँ बेसीके यदि टारगेट अइ तऽ प्रसाद नहि, तखन भोजन, ओ भरि पेट भऽ गेल। आ भरि पेट वाला के अलग फेर महत्व भऽ गेलै, प्रसादक अलग महत्व छै महाराज। प्रसाद भरि पेटा नहि भऽ सकैए, प्रसाद तऽ प्रसाद छी। तऽ अनेकानेक जीव के हत्या के सिद्धांत अहाँ प्रकट कऽ देलियै। जुगुप्सितम धर्म कृतेनुशासतः स्वभाव रक्तस्य महान व्यतिक्रमः, ओहिके कारण जीव सब अपन वएह करऽ लागल। जेनाकि देखियौ, संस्कृत व्याकरण जे पढ़तै सएह बुझतै। पशुम आलभेद ई सूत्र छै। पशुम आलभेद, आलभन मने स्पर्श करना भी होता है और आलभन मने हत्या करना भी, दोनों चीज होइ छै। जेना एकटा वर्ड के अनेक मीनिंग होइ छै ने, अनेक अर्थ होइ छै ने एके शब्द के। आलभन मने भेलै स्पर्शो केनाइ, आलभन मने भेलै कटनाइयो। तऽ जतऽ स्पर्शे से काज चलि जेतै ततऽ कटनाइ जरूरी छै। वएह सूत्र जखन बियाह काल में लगतै, कन्याम आलभे, तऽ पंडीजी कहै छथिन कनि कनिया के छुबियौ, तऽ बर हाथ दहिना एहि कात बाटे लऽ जाके हृदय के स्पर्श करै छथिन। नहि छै ओहि काल में हृदय के स्पर्श? ओ तऽ सूत्र छै कन्याम आलभेद। तऽ वएह सूत्र किया नहि ओतऽ लगा दै छियै? जे सूत्र ओतऽ लगबै छियै से काटि दियौ, ओतऽ चलतै काज नहि ने चलतै। ठीक तहिना जेना यज्ञमे सौत्रामणि नामक यज्ञ होइ छै, ओहि यज्ञमे मदिराके स्पर्श करैके विधान देलखिन। एकटा एहन छै तंत्र छै जे ओहि कालमे स्पर्श केलासँ ओ यज्ञके ओकर जे छै पूर्ति होइ छै। आब ओ पिए लिअ आ संसारमे कहि देलियै जे पीना चाहिए, ओ सब पीबऽ लगलथि महाराज। भैरवके नाम पर मे कतेको जे छै से दारूके बोतल टूटि जाइ छै। भाइ, भगवानके देलियनि, भगवतीके देलियनि निशा पूजामे यानी दहक। दुर्गा पूजा करबैत रही दिल्लीमे तऽ एक पेटी आनि कऽ दारू राखि देलक हमरा लग। हम कहलियै की छी, मिठाइ तिठाइ की? तऽ नहि नहि, कनि भोग लगा देबै। ओहि की छी से तऽ कहू, लगा देबै। खोललियै तऽ बोतल सब रहे। हम कहलियै ई नहि चलि सकैए, तऽ वैष्णवी पूजा पद्धति जतऽ छै ततऽ ई नहि चलि सकै। बड़ा कष्ट भेलै ओकरा। हम कहलियै कोनो बात नहि, कष्ट नहि, अगिला बेरसँ नहि आयब। जे अहाँके पीबै वला हेता पंडित, हुनके बजायब, कनि अपनो देथिन आ कनि जजमानोके देथिन। ई दुनू जखन रहथिन तऽ नीक लगतै इम्हरो उम्हर दुनू दिस। तऽ कहलखिन ताहि दुआरे नैष कर्मप्युच्युत भाव वर्जितम, भक्ति भाव से विमुख भऽ कऽ नाना प्रकार के व्यक्ति धर्मो कऽ लिए तऽ ओहि धर्म से व्यक्ति के कल्याण नहि भऽ सकै। जाहिमे जीव के कल्याण नहि हेतै ओ धर्म नहि छी, अधर्म छी। जीव के पानि पियेनाइ, पक्षी के चारा दाना देनाइ, एहिसँ पैघ पुण्य होइ छै? गरुड़ पुराण में लिखल कि पशु पक्षी हे तवे जलाशयो नैव कृतो ही निर्जले, मनुष्य है तो पशु पक्षी हे। यमराज के दूत कहै छथिन यदि अहाँ पक्षी के दाना देने रहितियै खाय लए, अहाँके नरक नहि आबऽ पड़तै। अहाँ प्यासल व्यक्ति के पानि पियने रहितहुँ, नरक नहि आबऽ पड़तै। अहाँ कोनो जानवर के घास देने रहिती, अहाँके नरक में नहि आबऽ पड़तै। अतिथि के स्वागत केने रहितहुँ, नरक में नहि आबऽ पड़तै। आ ओहि जीव के मारि दियौ अहाँ। पशु पक्षी जानवर नहि रहतै संसार में तऽ दुनिया केना चलतै? ताहि दुआरे अहाँके मन ताहि दुआरे अशांत है, कियाकि अहाँ ओ नीक रास्ता देखेबे नहि केलियै लोकके। ओ नीक रास्ता की छियै? सत्संग। अगर सत्संग पथ पर जीव चलता, जीव के कल्याण हेतनि, अपनो कल्याण, दोसरो के कल्याण। हे व्यास जी, हम अहाँके पूर्व जन्मक कथा सुनाबै छी। देवर्षि नारद जी पूर्व जन्म श्राप लागि गेलनि ब्रह्मा जी के, एकटा दासी के कोख से जन्म लेलथि, शूद्र वंश में जन्म भेलनि देवर्षि नारद जी के। ओहि गाम में अहिना महात्मा सब एलखिन कथा करै लए। पहिले महात्मा के लोग बजबै नहि छलखिन, महात्मा अपने आबि कऽ कथा ठानि दै छलखिन। साल में जखने फुर्सत भेल तऽ कोनो ने कोनो मंदिर पर आबि गेलहुँ, कोनो ने कोनो जे व्यक्ति महात्मा के बेसी सेवा करे वाला हुनके गाम पर आबि गेलहुँ, गोसाई बाबा लग में आबि गेलहुँ आ चलि रहल है अपन कथा, चलि रहल है अष्टयाम नवा नाना तरह कीर्तन भजन। इएह ने होइ छलै। हमरा गाँवमे सीताराम बाबू हमर सबके नूनू बाबा, पूरा महिनाथपुर में कोनो महात्मा एथिन तऽ रातिमे विश्राम ओतहि हेतै चाची के एहिठमा महात्मा के। और हमर दादी माँ के नानी गाम से ओ हिनके टोल, वएह टोल से हमरा घर में वैष्णवता एलै। अहाँके दादी माँ लऽ के एलखिन। दूधा वैष्णव दादी माँ। दादी माँ का माँ सेहो वैष्णव, ओहो सरकारे के चेला। एहि तरह मातृ पक्ष से हमरा घर में ई वैष्णवता भक्ति से आ गेलै आगे। तऽ महात्मा सब तऽ चुनै छथिन भाई जे हम कतऽ जाके रहब, जते आश्रय हुनका स्वागत हेतनि तते जाके रहथिन। महात्मा सब आबि आबि कऽ रहै छथिन ओहि गाँवमे। तऽ जिनका गाम पर जे ब्राह्मण के घर में नारद जी के माँ चूल्हा चौका के काज करै छथिन, आंगन बाहर भीतर सबटा काज करै छथिन, ओतहि अबै छलखिन महात्मा सब ओहि जमींदार के एहिठुमा। बड़ा पैघ नमहर दलान रहे, पूरा गामक लोक के खूब स्नेह प्रेम रहे, महात्मा जी सबके स्वागत भेलनि, सब जातक लोक सब आबि कऽ अपन कथा सुनै छलै। अब सेवा के करतै तऽ नारद जी के माँ करथिन, लेकिन बच्चा छोट रहे तऽ नारद जी के माँ की करथिन तऽ ओहि कथे में जाके बैसा दै छलखिन नारद जी के, बौआ अहाँ तऽ बैसू आ ताबे कनि हम बर्तन सबके मजने अबै छी, अंगना बाहर नहि अबै छी। नारद जी में पूर्व जन्मक संस्कार रहे तो उचकपन नहीं, शांत चित्त भऽ के बैस के, जे धिया पुता में पूर्व जन्मक संस्कार रहे छो बड़ा दत्त चित्त भऽ के बैस के कथा सुनत, कीर्तन करत, पढ़त लिखत, चंचलता नहीं रहे। महात्मा जी के दृष्टि गेलनि बच्चा पर, बच्चा बड़ा सुंदर। एक दिन पुछलखिन ओ जजमान से, जी बच्चा जे बीच में बैसै छै अहीं घरक छिया की, बड़ा संस्कार बढ़िया छै। कहलखिन हाँ सरकार, हमरे जे खवासिन छथि ने तिनके बच्चा छै। दया लगलनि बाबा के, लग में बजा के भोजन जे करैत रहथिन ओ पात पर में जे सुंदर सुंदर फल रहे से बच्चा के उठा के स्नेह करै छियै बच्चा के, देबै लो लिया तऽ सेब खा लिया तऽ बौआ। नारद जी कहै छथिन हमरा पर कृपा कऽ देलथि संत भगवान, और अपन ओ प्रसाद जे हमरा देलथि आ ओ जे हम खेलहुँ तऽ हमरा हृदय में भक्ति प्रवेश कऽ गेलथि और हमर सबटा पाप ताप नष्ट भऽ गेल। उचिष्टलेपान अनुमोदितो द्विजे सकृत्स्म भुंजे तत्पास्त किल विषह। जाकि ओ प्रसाद खेलखिन, प्रसाद खाइत देरी महाराज हृदय के पाप नष्ट भऽ गेलनि। तैं रोज प्रसाद ग्रहण करबाक चाही। गीता में श्लोक छै, प्रसादे सर्व दुःखानाम हानिरस्योपजायते। प्रसाद जे खाइए ओकर हृदय के पाप नष्ट भऽ जाइ छै। तैं रोज भगवान के भोग लगाओ आ खूब प्रेम से पाओ, आ ई नहि छोड़ि दियौ ने चुट्टी लुधकल रहे भगवान लग भगवती लग में देखबै प्रसाद पड़ल है आ जे पुजगरी लगेलकै तकरो नहि फिक्र छै जे महाराज कनि पाबियो ली, झुंडक झुंड चुट्टी लुधकल है, हाँ अपने किया देबै। आ तखन ओ चुट्टी सोहरल कहते पोता के बौआ खा ले, ओ पोता कहते हम बडबक ले चुट्टी वाला खेबो। अरे प्रसाद तऽ एहन दियौ जे प्रसाद खाय के लेल बच्चा मारि करे। नूनू बाबा के एहिठमा जखन भगवान के भोग लगै छलनि, हमरा गाम पर संक्रांति दिन के संक्रांति के कीर्तन होइ छलै, हुनके एहिठमा से ढोलक झालि लऽ कऽ अबै छलियै, गामो पर कीर्तन होइ छलै। एक दिन बाबूजी करै छलखिन, आब ओ ढोलक पहुँचेते के तऽ दुनू भैयारी में मारि, भाईजी कहथिन हम जायब, हम के नहीं हम लऽ के जायब। तऽ बात ढोलक पहुँचबै के नहीं रहे, बात रहे ओतुका प्रसाद खायके। जे ढोलक लऽ के जेतै तऽ नूनू बाबा खूब मिश्री आ छाली दै छलखिन, दुनू भैयारी में मारि। बाबूजी कहथिन ठीक छै ढोलक लऽ एतै बड़का आ झालि लऽ एतै छोटका, जे दुनू जो। हम कनि बेसी पड़े गेलहुँ प्रसादक लोभमे, भाईजी अपन छोड़ि देलखिन। हम जाइत जाइत अपन कीर्तन भजन ई सब ई प्रसादे एतऽ आनि कऽ हम सब अपन कंटिन्यू जाइते रहि गेलियै। तऽ प्रसाद एहन दियौन भगवान भगवती के जे ओहि लोभ से बच्चा दौड़ के आबि जाय, और यदि बच्चा प्रसाद ग्रहण करते तो ओकर बुद्धि निर्मल हेतै। प्रसादे सर्व दुःखानाम हानि रस्योपजायते। स्कंद पुराण में कहै छथिन जे भगवान से कनियो कम पावर नहीं प्रसाद के। एतऽ तक कि भगवानक की महत्व छनि से प्रसादे खेला के बाद लोग के पता चलै छै। तैं खूब प्रेम से प्रसाद भगवान को भोग लगाओ आ घर में सबके बांटू, नीक रहते तो सब ले। नारद जी के हृदय में भक्ति आबि गेलै, आब तऽ ई झूमऽ लगलै, कीर्तन करऽ लगलै, बड़ा प्रेम से भजन करै छै। सीताराम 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 सीता सीताराम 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 सीताराम। सीताराम सीताराम जय सीताराम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम। राधे श्याम जय राधे श्याम, राधे श्याम जय राधे श्याम। सीताराम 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 जय सीताराम। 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 राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे। ओ सीताराम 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 जय सीताराम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम। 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 संकीर्त्यमानम मुनिभिर्महात्मभिः। नारद जी खूब कीर्तन करऽ लगलथि, महात्मा सबके तऽ आओर मन प्रसन्न भऽ गेलनि, सब आशीर्वाद देलखिन। आब समय आबि गेलै महाराज, भागवत कथा विश्राम हेतै। महात्मा जी सब जथिन तऽ नारद जी के तऽ व्याकुलता, एतेक आनंद रहे, आब जे चलि जेथिन से केना रहबै। नारद जी पैर पकड़ि कऽ कानऽ लगलखिन, बाबा एकटा करुण हमरो नेने चलू संगे, कियाकि आब लगे अहाँ बिना अहाँ जे चलि जेबै तऽ कहीं प्राण नहि छुटि। महात्मा जी सबके टेंशन भऽ गेलै। महात्मा जी सोचै छै जे हिनकर जे महाराज मृत्यु भऽ जेतनि तऽ बड़ा गड़बड़ हेतै। माँ के एकेटा बच्चा, माय के आधार, हुनका तऽ पति नहि छथिन, बच्चे आधार छनि। महात्मा जी कृपा कऽ के मंत्र दऽ देलखिन जे प्राण रहि जाय, बच्चा घरे में रहि कऽ भजन करू, माँ के सेवा करू, आ जे दिन माँ के देह त्याग भऽ जेतनि तखन हमरा लग आबि जायब। आब तऽ नारद जी दिन राति भगवान से मनबै छथिन, सरकारी माया कखन छूटत। एम्हर मायके टेंशन जी कोन कर्म केलहुँ जे बाबा सबके गेलहुँ सेवा करै, ई हमर बेटेके बाबाजी बना देलक। माँके बड चिंता, बच्चा बाबाजी भऽ गेल। बौआ साहेब हल्ला नहि करू, शांतचित भऽ कऽ बैसू, राधे हल्ला नहि, एकदम शांत भऽ कऽ बैसू। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। नारद जी भगवान से मंगबै छथिन जे माया छूटि जाय, आ नारद जी के माय गेलखिन घरे घरे कुटमैती ठीक करै लए। हमर जे बच्चा के बियाह भऽ जेतै ने, ई बबजगिरी बंद भऽ जेतै। एते जे मोन लगै छै भजन कीर्तन में, से बियाह करा देती एकरा। ओ गेलखिन विवाह ठीक करे के लेल। इम्हर एक दिन संजोग से हुनका साँझ में जाइत रहथिन, गौशाला लग में साँपे काटि लेलकै। माता जी गत कऽ गेलखिन, नारद जी के झंझट छूटि गेलनि। क्रियाकर्म कऽ के नारद बाबा निकलि गेला बाबा सोता के। लेकिन ओ बाबा तऽ सामान्य नहि रहथिन। जिनकर प्रसाद खा कऽ भक्ति हृदय में आबि सके ओ सामान्य व्यक्ति भऽ सके। नारद जी के जखन कतौ गुरुजी नहि भेटलखिन तऽ एकटा जंगले में बैस कऽ भजन करऽ लगला। पिपरा गाछ के नीचा में बैस कऽ भगवान के जाके समाधि लगेलखिन। घट घट बासी भगवान हृदय में प्रकट भऽ गेलखिन। जिनकर पूजा करबनि मंदिर में जाकर रोज ध्यान करबनि तऽ हृदय में एथिन कि नहि एथिन? झलक अबै छै कि नहि? ओ झलक हृदय में आबि गेलै। आब तऽ प्रेम से रस पीबऽ लगला। भगवान कहलखिन अखन नहि, अविपक्कषायानाम दुर्दर्शोहम कुयोगिनाम सकृद यद दर्शितम तेन। एक बेर जे अहाँके दर्शन देलहुँ एहि दुआरे जे हम दर्शन दै छी, लेकिन अखन अहाँके समय लागत, और भजन करू। आ जखन भजन खूब अहाँ कऽ लेबै तखन एक दिन हमर वास्तविक दर्शन प्राप्त हैत। मने भगवान प्रत्यक्ष दर्शन दै से पहले पहले संतक दर्शन दै छथिन। संत के दर्शन हैत तऽ भगवान के नाम भेटत, और नाम भेटत तऽ हृदय में झांकी के दर्शन हैत। हृदय में जखन झांकी के दर्शन हैत भगवान के, तखने प्रत्यक्ष दर्शन होइ छै। एके बेर डायरेक्ट दर्शन नहि भऽ सकैए, एकर क्रम छै। एके बेर जे केओ कहि देत जे हमरा भगवान भेट गेला, ई नहि भऽ सकैए। नारद जी सहस्र युग पर्यंते उत्थाएदम सिसृक्षतः, बहुत वर्ष तक भजन केलखिन, शरीर छूटि गेलनि, कखन छूटलनि शरीर पतो नहि चललनि। आब जखन भगवान के फेर से दुनिया के बनेबाक रहनि तऽ भगवान ओहि बच्चा के पुनः जन्म देलखिन। केना जन्म देलखिन? तऽ देवर्षि नारद जी के रूप में जन्म देलखिन ओहि दासी के, खवासीन के बच्चा के। ई छियै भागवत के प्रताप। भागवत सुने वाला व्यक्ति के भगवान की बना देलखिन? देवर्षि नारद जी बना देलखिन, जिनका चौदहो भुवन में सम्मान होइ छै। राक्षसो कुर्सी दै छथिन बैसै लए, आ देवतो दै छथिन कुर्सी बैसै लए। दुनू सभा में आदर छनि हुनका, कतौ झगड़ा नहि, ककरो से मोन माहुर नहि। जहिना आदर हिरण कश्यप तहिना प्रहलाद, जहिना रावण तहिना विभीषण जी, एक रंग आदर छनि, कियाकि ककरो अधलाह सोचिते नहि छथिन देवर्षि नारद। भले दुनियादारी में लोग सब कहि दै छै ई नारद छी, ई नारद छिया, झगड़ लगौन छिया, लेकिन ई बात गलत छै। देवर्षि नारद जी के अपमान केने धरे। देवर्षि नारद जी के कृपा से वाल्मीकि जी रामायण के निर्माण केला, देवर्षि नारद जी के कृपा से व्यास भगवान भागवत के निर्माण केला, तो व्यक्ति झगड़ा लगे थी। देवर्षि नारद जी के विषय में स्कंद पुराण में पढ़ियो, भगवान कहै छथिन हम प्रतिदिन 3 बेर नारद बाबा के प्रणाम करै छी। और श्रीमद् भागवत में जेना मंदिर गेलियै तऽ सिद्धांत छै जे मंदिर चप्पल पहिर के नहि जेबाक चाही, गाड़ी पर बैस के नहि जेबाक चाही, मंदिर में ककरो प्रणाम नहि करबाक चाही, चाहे केहनो विशिष्ट व्यक्ति हुए, चरण छू के मंदिर में प्रणाम नहीं करबाक चाही, कियाकि भगवान छथिन ओ तऽ साक्षात। मंदिर में पीठ कऽ के भगवान दिस ठाढ़ नहि हेबाक चाही, मंदिर में बैस के संसारक चर्चा नहीं करबाक चाही। ई सब देलखिन नियमावली छै भागवत। और यदि अहाँ करबै तऽ अहाँके 32 तरहक अपराध लागि जाइ छै। लेकिन भइए जेतै भाई, आब ई तऽ कलयुग छी, ई सबटा जे सिस्टम चाहबै से तऽ नहि हेतै। तऽ कहलखिन ई अपराध से मुक्ति केना भेटत? तऽ कहलखिन अगर 24 घंटा में एक बेर नारद बाबा के नाम लऽ लेब तऽ ई जतेक अपराध छै ताहिसँ मुक्ति भेट जायत। बोले प्रेम से नारद भगवान की जय। एको बेर नाम लेला से, देवर्षि नारद बाबा के नाम लेला से पाप समाप्त भऽ जाइ छै। देवर्षि नारद जी सत्संग के ज्ञान देलखिन, भागवत के 4 गो मूल श्लोक देलखिन, व्यास भगवान के मंत्र देलखिन। अब गुरु कृपा भऽ गेलनि तऽ श्रीमद् भागवत के निर्माण केलखिन। और यह भागवत कथा राजा परीक्षित के सुखदेव जी महाराज सुनेलखिन। प्रश्न केलखिन सौनक जी, ये सामान्य व्यक्ति के तो छुट्टी नहीं होइ छै जे कथा सुनत, सामान्य नौकरी चाकरी पद प्रतिष्ठा वाला के समय नहीं भेटै छै भागवत कथा सुनते। और सौ सम्राट कश्यपा हे तो पांडुनाम मानवर्धन, जे चक्रवर्ती सम्राट रहे, पांडु वंश के मान बढ़वे वाला रहे, एहन व्यक्ति केना छुट्टी भेलनि जे 7 दिन तक कथा सुनि लेलथि? हम ई बूझऽ चाहै छी। कहलखिन इएह तऽ भगवान के खासियत छनि, भगवान के कथा के, जकरा एक बेर चस्का लागि जाइ छै महाराज, ओ चाहे केहनो पद प्रतिष्ठा पर हो, अपने आप महाराज डोरी जकाँ खींचल पतंग जकाँ भगवान लग में पहुंच जाइ छथिन। हरेर गुणा क्षिप्त मति, भगवान के गुण जखन ई मति में प्रवेश कऽ जाइ छै तऽ मति के खींच लै छै। विषक्त मानसा, एहि मन के अपना वश में कऽ लै छै महाराज। बड़का बड़का अमलात्मा विमलात्मा संत ऋषि मुनि महात्मा सब कथा सुनै के लेल पहुंच जाइ छथिन। रामचरित मानस में अगस्त जी जखन कथा प्रारंभ केलखिन पंचवटी में, तऽ सबसे पहले भोला बाबा सती महारानी के लग पहुंच गेलखिन कथा सुने। आब सोचियो कतऽ कैलाश और ई कतऽ महाराज दक्षिण भारत में। अच्छा दक्षिण तऽ किम्हर भेल? इम्हरे ने भेल। इम्हर हमरो सबके देशांश लागि जाइ छै। कतऽ महाराज कैलाश आ कतऽ दक्षिण भारत में जाके पंचवटी, ओ पंचवटी में गेलखिन कथा सुनै के लेल। पंचवटी सो गई एक बार। तो भगवान के जे रस प्रेमी, कथा के प्रेमी होइ छथिन, ओ दूर दूर से आबि जाइ छथिन सुनै के लेल। जेना पुष्प के उदय भेला पर भवरा के नोत नहि देबऽ पड़ै छै, मधुमक्खी के तक सुनलियै कि मैसेज करैत होय, अपने आप पहुंच जाइ छै मकरंद पान करे के लेल, मधु पान करे के लेल। ठीक तहिना भगवानके कथाके सुनि कऽ विवश भऽ कऽ सुखदेव जी महाराज पहिले कथा सिखलथि, पढ़लथि, तखन सुखदेव जी महाराज परीक्षित के सुनेलखिन। तऽ सुखदेव जी महाराज केना सुनेलखिन? तऽ कहै छथिन, यदा मृधे कौरव श्रीजयाना वीरेश्वथो वीर गतिम गतेषु वृकोदरा विद्ध गदा विमर्श भग्नोरुदंडे धृतराष्ट्र पुत्रे। परीक्षित के जन्म केना भेलनि, ओहिके लेल महाभारत में प्रवेश करऽ पड़त। महाभारत के युद्ध 18 दिन तक भेलै कौरव और पांडव में। 11 अक्षोहिणी सेना कौरव के, 7 अक्षोहिणी सेना पांडव के। भयंकर युद्ध भेलनि दुनू गोटे में, और युद्ध में अंतिम दिन भीम के गदा के प्रहार से दुर्योधन की जांग खंड भ गेलै, टूटि गेलै। दुर्योधन जाके महाराज खसला भूमि पर में। भगवान कहलखिन, आब छोड़ि दियौ पापी के, एकर पाप के संग एकरा छोड़ि दियौ। ई जीवन में कहियो धर्म नहीं केलक, अंतिम समय में एकरा सुखपूर्वक कनी मर दियौ। भगवान पांचों पांडव के लऽ के अला, विजय श्री के उत्सव मनायल गेलै, राज तिलक भेलनि। लेकिन इम्हर अश्वत्थामा के बड़ा कष्ट भेलनि। द्रोणाचार्य के बेटा के नाम छै अश्वत्थामा। अर्जुन के जे गुरु छथिन द्रोणाचार्य, हुनकर पुत्र के नाम की छनि? अश्वत्थामा। अश्वत्थामा के बड़ा कष्ट भेलनि और ओ सूतल अवस्था में पांचों पांडव के मारे के प्रयास केलथि। दुर्योधन के प्रसन्न करे के लेल गेलखिन पांडव के मारे लए, लेकिन पांडव के तो लग भगवान चलि गेलखिन। कहलखिन, आइ राति नहीं सुति सकै छी, आजुक राति बड़ा भयंकर है, यही रात अंतिम, यही रात बारी। भीम कहलखिन, तऽ सरकार की करबै तखन? कहलखिन, चलू जमुना नदी कात घुमै लए चलै छी, बहुत दिन से कनि ताजा ताजा हवा नहि लागल, वन विहार कऽ लै छी कनि एक रत्ती, जाके जमुना जी कात में जाके आराम करब, एहि गाम पर में तऽ की बढ़िया। लेकिन अश्वत्थामा सूतल में द्रौपदी के पांचों पुत्र के पांडव बुझ के वध कऽ देलखिन। गर्दन काटि के मुंड के झोरा में लऽ के और आनि के दुर्योधन के देलखिन। मालिक, देखियो, अहाँके हमरा पर विश्वास नहीं ने रह कहियो, हमरा यदि सेनापति अहाँ बनेने रहितहुँ तऽ अहाँके विजय श्री भेट गेल रहिता, लेकिन हमरा पर विश्वास नहीं अहाँके, आइ देखियो पांचों पांडव के एक राति में वध कऽ के अहाँके भेंट कऽ रहल छी। दुर्योधन अबाक, दुर्योधन के विश्वास नहीं भेलै, ई केना भऽ गेलै भाई? जे रणभूमि में गंगा पुत्र भीष्म, आचार्य द्रोण और कुल गुरु कृपाचार्य सनक योद्धा, हमर परम मित्र महारथी कर्ण, और हुनका बुते पांचों पांडव के बाल बांका नहीं, और एतऽ ही नौसखिया जवान के हेराले पांचों पांडव के वध कऽ देलियै। दुर्योधन के विश्वास नहीं भेलनि। कहलखिन, देखियौ मुंड। दुर्योधन के सामने में जखन मुंड देल गेलनि, भीम के मूरी जे रहनि, भीमक बेटा के रहनि, अश्वत्थामा के भेलै भीमे सबसे कनि नमहर चोरगर, बापे बापे जकाँ बेटा के स्वरूप। लेकिन दुर्योधन सबके चिन्हित रहथिन। दुर्योधन कानऽ लगलखिन। दुर्योधन सनक पापी व्यक्ति अंत समय में भातिज के मौत के देख के कानऽ लगला। हे अश्वत्थामा, हे बाल हत्यारा, अहाँ हमर वंश के निर्वंश कऽ देलहुँ। हम केहनो पापी रही, लेकिन हमर भाय पांडव धर्मात्मा, हमरा विश्वास है हमर मरला के बाद ओ सब श्राद्ध जरूर हमर करतै, हमरा पिंडदान दैत अछि, हमरा तिलांजलि। आब जहन वंशे नहि रहल, हमर के श्राद्ध तर्पण एकोदिष्ट करत? आगू जाके पितर के कामना रहै छै आ पितर के ओहिसँ मुक्ति भेटै छै। आ पितर जाहि वंशमे जाके जन्म लेथिन, अहाँ जे हुनका दऽ रहल छियनि, ओ वस्तु ओतऽ जाके भेट देतै। अहाँ सोचियौ अपना मोनमे जे हमरा अहाँके कतेक लोक स्वागत करै छथि, कतेक सम्मान करै छथि, कि सबटा अपने कयल रहै छै? अपने परिश्रम से भेटै छै सब वस्तु? संसार में बहुत वस्तु मंगनियो में भेटै छै लोक के, बहुत। ई की छियै महाराज? अहाँके जे अहाँके वंशक व्यक्ति जे अहाँके दान कऽ रहल है अहाँके निमित्त, ओ वस्तु अहाँके प्राप्त भऽ रहल है। यदि मनुष्य बनबै तऽ मनुष्य वाला भोग सामग्री, जानवर बनबै तऽ जानवर वाला, पक्षी बनबै तऽ पक्षी वाला, सांप बनबै तऽ हवे पी कऽ रहू। राक्षस बनबै तऽ राक्षस वाला पदार्थ भेटत, वएह वस्तु ट्रांसफर भऽ जेतै। हे अश्वत्थामा, अहाँ हमर वंश के निर्वंश कऽ देलहुँ। जुगुप्सितम कर्म विगर्हयंती, हुनको बढ़िया नहि लगलनि। दुर्योधन सोचै छथि आब की जीक करब, मरि गेलथि। अश्वत्थामा के कष्ट भेलनि, बेचारा भागल भागल व्यास जी के आश्रम में नुका गेला जे पांचों पांडव तब छोड़ता नहि के मतलब जीवै छथि ओ। एमर भोर भेला पर जखन द्रौपदी महारानी अपन बच्चा के जगावे लए गेलखिन, पांचों बेटा 18 दिन से युद्ध करैत रहे, आए कनी सवेर सकाल स्नान कऽ लेते अपना हाथ से बच्चा के खुआब, से जे एलखिन तऽ पांचों बेटा मुइल पड़ल। द्रौपदी महारानी के चित्कार विलाप, पांचों पांडव एलखिन, अर्जुन के सहन नहीं भेलनि, प्रतिज्ञा करै छथि जावे ओहि पापी के मारब नहि ताबे अन्न जल ग्रहण नहीं करब। ए पांचाली यहाँ चिंता नहीं करू। पता लगलनि जे अश्वत्थामा ई कुकर्म केलक, दौड़ गेलखिन भगवान के संगे। भगवान कहलखिन अश्वत्थामा पर विजय ओना नहि है, तकरा लग में ब्रह्मास्त्र के ज्ञान छै, लेकिन दुर्भाग्य ई छै जे केवल चलबऽ अबै छै, एकरा वापस नहि करऽ अबै छै, दुनू काज अहीं करऽ पड़त। ओ चला देलखिन ब्रह्मास्त्र, अर्जुनो ब्रह्मास्त्र चलेलखिन, अश्वत्थामा के बंदी बना लेलखिन। बंदी बनेला पर भगवान के इच्छा भेलनि जकर वध कऽ देबाक चाही। भगवान अर्जुन के परीक्षा लेलखिन जे देखियनि जे 5टा बेटा के मरला के बादो अर्जुन में दया धर्म छनि कि नहि, कियाकि जे भगवान के संगे रहथिन तकरा में दया और धर्म तऽ रहबाक चाही। हाँ कभी हम भगत छी और दये नहीं हृदय में, तो भगत कना भेलिया? अहाँ लग में क्षमा नहीं है, अहाँ लग में सज्जनता नहीं है, कोमलता नहीं है, तखन भगत कना? तो भगवान परीक्षा लेलखिन अर्जुन के, अर्जुन मारू एकरा, ब्रह्म बंधु मिमम जही, हमरा सामने में वध करू एकर। लेकिन अर्जुन कहलखिन हे नाथ, ये हमर गुरु पुत्र छिया, हमर बेटा के मारि देलथि, हमर बेटा वापस नहीं आयत, लेकिन इहो ककरो बेटा छथि, हमर गुरुवैन के बेटा, आइ अगर वध कऽ देबनि तऽ गुरुवैन की कहतै जे अर्जुन के खुएलहुँ, पालन पोषण कऽ के ओकरा शिक्षा दीक्षा देलियै, ओ हमर बेटा के रक्षा नहि केलक, तऽ हमरा मारे के नहि मोन भऽ रहल, लेकिन धर्म संकट है, चलू जाके द्रौपदीए से पुछबनि जे ओ जे करथिन। लेकिन द्रौपदी तऽ द्रौपदी छथिन महाराज, अग्नि कुंड से जन्म ले वाली द्रौपदी, कोनो मनुखक देह से जन्म नहीं लेने छथिन द्रौपदी। और द्रौपदी के छियै? जानकी जी के छाया छियै। जे जानकी जी के छाया के भगवान रखलखिन, असली जानकी जी के अग्नि में देलखिन। जखन जानकी जी एलखिन, रावण पर विजय प्राप्त भेलनि तऽ भगवान अग्नि परीक्षा लेलखिन, कियाकि असली जानकी के बाहर करबाक रहे और छाया जानकी जी के भीतर करबाक रहे। तो तुम पावक महु करहु निवासा, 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 जब लगी करो निशाचर नासा, जब लग करहु निशाचर नासा, तुम पावक महु करहु निवासा, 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 जब लगी करहु निशाचर नासा। भगवान रावण के वध केलखिन तखन जानकी जी के बाहर कयल गेलनि। ओ छाया जानकी जी द्रौपदी छियै, छाया जानकी जी महादेव के तपस्या केलखिन, पतिम देहि पतिम देहि पतिम देहि शिव शंकर। कै बेर कहलखिन? 5 बेर कहलखिन, बर दिया बर दिया, पति दिया पति दिया। से एक बेर नहीं कहलखिन, 5 बेर। तो भोला बात अडरन डरन कहलखिन, ठीक छै 5 बेर कहलहुँ तो 5टा बर आयत। ताहि दुआरे भोला बाबा लग में जाए तो सतर्क भऽ के जाए। यदि कनि ओ लैंग्वेज मिस अंडरस्टैंड भेल, ओ पकड़ि लै छथिन गपके। की कहलखिन छाया जानकी जी? पतिम देह पतिम देह पतिम देह पतिम देह पतिम देह। भोला बाबा कहलखिन एते किया हर बढ़ायल छी, 5 बेर बर मंगलहुँ, 5टा बर देब, जाओ। वएह भेलखिन द्रौपदी, तैं 5 गो बर भेलै। भोले बाबा के वरदान, तैं अढ़रन ढरन कहल जाइ छनि हिनका। ओ की दऽ देता, कोनो चीज कमी नहि दै छथिन, जे दै छथिन से ढाकिए ढाकिए दै छथिन। तैं सोमवारी तोमवारी करू, लेकिन कहबनि एकेटा, आ नहि कहीं बेसी कहि देलियनि तऽ बेसी भऽ जायत, बेसी हैत तऽ बुझिते छियै गड़बड़ हैत की। तैं सतर्क भऽ कऽ भोला बाबाके पूजा कर। ओ द्रौपदी महारानी लगमे जखन लऽ के एलखिन तऽ द्रौपदी तऽ द्रौपदी छियै। द्रौपदी महारानी कहै छथिन जे ब्राह्मण के अयला पर हुनकर स्वागत करै छलहुँ, आरती करै छलहुँ, हुनकर चरण धो कऽ चरणामृत लै छलहुँ। आयो ब्राह्मण देवता के हाथ में डोरी, तथा हृतम पशुवत पाशबद्ध। हे स्वामी, ई अहाँ अनर्थ कऽ रहल छी। ब्राह्मण के अपमान भेला से समूल वंशनाश भऽ जाइ छै, कुलम समूलम दहती। जल्दी से हिनकर हाथक डोरी खोलि दियौ। भीम कहलखिन ई पुत्र हत्यारा है, एकरा बिना मारने छोड़बै नहि। द्रौपदी कहलखिन नहि, हिनका मारे के अधिकार अहाँके नहि, हमर बेटा मरल हँ, सबसे बेसी कष्ट हमर है, लेकिन हम बुझै छियै माय के कष्ट की होइ छै। आइ हमरा की कष्ट भऽ रहल है ओ हमही टा अनुमान लगा सकै छियै, हमर गुरुए अनुमान लगा सकै छै। ताहि दुआरे हिनकर हाथक बंधन खोलि दियौ। अब अर्जुन के प्रतिज्ञा की कयल जेतै महाराज? भगवान से पुछलखिन तऽ भगवान कहलखिन आतताई के मारे में कोनो दोख नहि, भले कोनो जाति के हुए। आतताई कहबै ककरा? आगि लगबै वाला, स्त्री के हरण करे वाला, बच्चा के मारे वाला, जहर खुआबे वाला, संपत्ति छीने वाला आतताई है। और आतताई के मारे में कोनो दोख नहीं। लेकिन ब्रह्म बंधुर न हंतव्य, ब्राह्मण को वध नहीं, ब्राह्मण के वध निषेध केलखिन। हवा कभी थी जातिवाद भ गेल सरकार, ब्राह्मण के वध नहीं और सबके वध भ जाए, ई तो पक्षपात कर रहल छथि भागवत। कहलखिन पहिले सुनियो पहिले पूरा तखन पक्षपात। भगवान कहै छथिन 4 गो जे भगवान पुत्र के जन्म देलखिन ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र के, ताहिमे ज्येष्ठ होय के कारण श्रेष्ठ ब्राह्मण छथि। और यदि ब्राह्मण से अपराध भऽ जाओ तो हुनका चट मंगनी पट वाला काज नहीं हेबाक चाही, एहन दंड हुनका देबाक चाही जे संपूर्ण संसार के लेल शिक्षा के विषय बनि जाओ। मृत्यु दंड एकर शिक्षा नहीं छियै, प्रायश्चित नहीं छियै। मृत्युदंड तुरंते कंठ चपेले भऽ गेलै, बुझबो नहि केलकै केना की भेलै नहि भेलै। भाई दंड तऽ एहन हो कि पूरा जुग जुग ओकरा जे छै से महाराज प्राण छूटे लए निहोरा करो। अश्वत्थामा की भऽ रहल छनि, चिरंजीवी के आशीर्वाद दऽ देलखिन। अब महाराज रोज अश्वत्थामा भगवान से कहै छथिन हमर मौत भऽ जाय, लेकिन मौत नहि होइ छै। अब माथा पर तते नमहर घाव दऽ देलखिन, घाव कहियो सुखाइते नहि छै। माने उच्च कुल में जन्म ले वाला व्यक्ति के राज से निष्कासित कऽ देल जाइ छलै हँ, समाज से बहिष्कृत कऽ देल जाइ छलै हँ। केओ ओकरा जल नहि दऽ सकैए, केओ ओकरा अन्न नहि दऽ सकैए एहन ब्राह्मण के। और ओ महाराज तिल तिल के मरैत अपन जीवन कहुना के जीबै छलथि, ओकरा देख के दोसर व्यक्ति अपराध नहि करै छलै। ई भेलै सबसँ भयानक सजा। अश्वत्थामा के केस काटि देल गेलनि, माथा में मणि रहनि, जे मणि से ओकरा पावर रहे, मणि के निकालि लेलखिन। ओ घाव अखनो तक अश्वत्थामा के छै। और अश्वत्थामा कखनो गंगा के कात, कखनो जमुना कात, कखनो सरस्वती नदी कात, कखनो कमला कात, हरदम ओ छिछियाइत रहै छै, कियाकि हुनका चिरंजीवी के वरदान अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च विभीषण कृपा परशुरामश्च सप्तैते चिरजीवना। 7टा चिरंजीवी में पहिलुक नाम किनकर छियै? अश्वत्थामा के नाम छै। अश्वत्थामा अखनो बौआ रहल छै। अश्वत्थामा के बड़ा कष्ट भेलै। भगवान ताहि दुआरे नियम बना देलखिन जे रोज स्नान करे काल में यदि अहाँ तेल लगा कऽ स्नान करै छी तऽ तेल लगबै से पहिले 3 बेर तेल भूमि पर कनि छीट देबाक चाही अश्वत्थामा के नाम से, ओम अश्वत्थामने नमः। अगर अश्वत्थामा के लेल ओ तेल व्यक्ति दान करै छथि, अश्वत्थामा के तेल जाके कपार पर लगै छनि तऽ घाव में कनि राहत होइ छनि, तऽ ओ आशीर्वाद दै छथिन, चिरंजीवी छिया। एहन व्यक्ति आरोग्यवान होइ छथि। रोग नष्ट होइ छनि, तैं रोज तेल लगबै कालमे पहिले तेल भूमि पर 3 बेर सिंचन कर लै छै, डायरेक्ट तेल नहि लगेबाक छै। लेकिन अश्वत्थामा तऽ दुष्ट रहथि। ओ महाराज हुनका लग एकटा और अस्त्र छूटि गेलनि, ब्रह्मास्त्र और एकटा बचि गेलनि। ओ सोचै छथिन जे हमर अपमान केलक ओकर वंशके तऽ नहिए रहऽ देबै हम, अखनो एकर वंश बचल छै, एकटा अखनो बच्चा छै जे माँ के कोख में ओकर पालन भऽ रहल छै। पेटे में बच्चा पर ब्रह्मास्त्र चला देलखिन महाराज। वीर गति प्राप्त भेल अभिमन्यु के बच्चा। अभिमन्यु के पत्नी उत्तरा के कोख में जे बच्चा रहनि ओहि बच्चा पर अस्त्र चला देलखिन। उत्तरा महारानी विलाप करैत कुहड़ैत भगवान के शरण में। भगवान आइ द्वारकापुरी जाय लए मुस्तैद छथि। जब भऽ गेलै सबटा, युधिष्ठिरो जी राजगद्दी पर बैसला, सबके तिलांजलि श्राद्ध कर्म सब करवा देलखिन। लेकिन जाकि रथ पर बैसते गंतुम कृतम अतिर्ब्रह्मण द्वारकाम रथमास्थित, द्वारका जाय के लेल रथ पर बैसे वाला रहे, अचानक देखलखिन उत्तरा महारानी उत्तरा आबि के पैर पर खसि पड़लखिन। लाज रखो हे, तीसरी लगाओ। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। लाज रखो हे कृष्ण मुरारी, लाज रखो हे कृष्ण मुरारी, लाज रखो हे कृष्ण मुरारी, लाज रखो हे कृष्ण मुरारी। हे गिरधारी, हे गिरधारी कृष्ण मुरारी, लाज रखो हे कृष्ण मुरारी, लाज रखो हे कृष्ण मुरारी। हारमोनियम एक को कम करो। लाज रखो मोरी कृष्ण मुरारी, लाज रखो मोरी कृष्ण मुरारी। मैं अबला हूँ विपत्ति की मारी, मैं अबला हूँ विपत्ति की मारी, मैं अबला प्रभु विपत्ति की मारी, मैं अबला प्रभु विपत्ति की मारी। आया शरण में हे गिरधारी, आया शरण में हे गिरधारी, कष्ट मिटा दो हे गिरधारी, कष्ट मिटा दो हे गिरधारी। लाज रखो मोरी कृष्ण मुरारी, लाज रखो मोरी कृष्ण मुरारी। हरि बोल। इस दुनिया ने ठुकराया है, इस दुनिया में ठुकराया है, इस दुनिया बस तुमने ही अपनाया है, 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 ओ बस तुमने ही अपनाया है, बस तुमने ही अपनाया है। लाज बचा लो, लाज बचा लो बाके बिहारी, लाज रखो मोरी कृष्ण मुरारी। हरि बोल। लाज रखो मोरे कृष्ण मुरारी। हे गिरधारी, हे गिरधारी, हे गिरधारी, हे गिरधारी, कृष्ण मुरारी, लाज रखो मोरी कृष्ण मुरारी, लाज रखो मोरी कृष्ण मुरारी। कृष्ण मुरारी, कृष्ण मुरारी, कृष्ण मुरारी, कृष्ण मुरारी, लाज रखो कृष्ण मुरारी, लाज रखो कृष्ण मुरारी। हे गिरधारी कृष्ण मुरारी, हे गिरधारी हरि बोल। मुरारी, हे गिरधारी कृष्ण मुरारी, हे गिरधारी कृष्ण मुरारी, हे गिरधारी कृष्ण मुरारी, लाज रखो हे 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 कृष्ण मुरारी। पाहि पाहि महायोगिन देव देव जगत्पते, नान्यं त्वद्भयं पश्ये यत्र मृत्युः परस्परम्। उत्तरा महारानी शरण में आबि कऽ भगवान के करुण क्रंदन करऽ लगलखिन। हे नाथ, यदि हमर मृत्यु भऽ जाय तऽ हमरा कष्ट नहीं है, कियाकि हम तऽ मरले छी। जाहि दिन हमर स्वामी चलि गेलै ताहि दिन मरि गेलहुँ। स्त्री के सौभाग्य तो वएह दिन नष्ट भऽ जाइ छै। स्त्री के सौभाग्य हुनकर पति छथिन, और हमर प्राण प्रियतम तऽ चलि गेला, तऽ प्राण कहाँ, शरीर एकटा तऽ छै, मुर्दा जकाँ छी। लेकिन व्यास भगवान कहलथि, उत्तरे अहाँके कोख में बच्चा है और ये बच्चा पांडु वंश के धरोहर छियै, एकरा रक्षा केनाइ अहाँके कर्तव्य बनैया। तैं अहाँ कहुना के रहू, जीबू, लेकिन बच्चा के बचा के राखू। तखन जहन बच्चे नहीं रहते तखन ई हमर शरीर रहे के की हैत? और यदि पांडव के वंश नहीं बचतैन तो फिर अहाँ से दोस्ती के की फल, अहाँ के भक्ति के की फल, अहाँ के कृपा के की हद से कहू। कृपा की न होती जो आदत तुम्हारी तो सुनी ही रहती अदालत तुम्हारी। लोग कहते देखियो भगवान रहित पांडव के वंश नहीं बचले। अरे ई भगत चले भगवान वंश नहीं बचल की। ये 18 दिन तक जे ड्राइवर बन के ड्यूटी के लिए सरकार लोग की कहता अहीं के लाज जाए। ताहि दुआरे हे सरकार, दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी, हमारी संकट दूर करू। भगवान के दया लगले और भगवान कोख में प्रवेश कऽ के उत्तरा महारानी के रक्षा केलखिन, उत्तरा महारानी के बच्चों के रक्षा केलखिन। भगवान तऽ भक्त वत्सल छथि, ओ बच्चा मरि गेल रहे पेट में, ब्रह्मास्त्र से दुनिया नहीं बचते, बच्चा कतऽ से बचि सके? इम्हर उम्हर दवाई भऽ जाइ छै तऽ बच्चा तऽ बचिते नहि छै। ब्रह्मास्त्र संसार के सबसे पैघ अस्त्र छियै। लाखों करोड़ों एटम बम एक बेर में छोड़ि देल जाओ, ओ जे तहस नहस करते महाराज, ओहिसँ महाराज करोड़ों गुना बेसी पावर ब्रह्मास्त्र में छै। करोड़ों ब्रह्मांड के जरा के राख कऽ सकैए। ब्रह्मास्त्र में एते पावर छै, संसार के सबसे पैघ पावरफुल अस्त्र। आ से भगवान, ओ बच्चा मरि गेलै, बच्चे पर केंद्रित कयल गेल रहे, बच्चा मरि गेलै। भगवान सोचै छथिन बाहर में जाके की जवाब देबै हम, तऽ भगवाने ओहि बच्चा के जिया के अपने भगवान शिशु रूप में ओहि माय के कोख में रहि गेलखिन। मने स्वयं बच्चा बनि के भगवान ओहि कोख में विराजमान भऽ गेलखिन जे हमर भक्त ई नहि कहै जे हमर बच्चा के नहि बचेलै। मुइल जीबै छै महाराज, संसार में जे एलै तकर मृत्यु हेतै। राजकुमार जी, पंखा बंद करबा। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। राधे राधे राधे, जय श्री राधे राधे। रिटर्निंग दियौ ने बेसी। राधे राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान अपन मान के त्याग कऽ के बच्चा के रक्षा केलखिन। कुंती महारानी के नहीं रहल गेलनि तऽ कुंती महारानी सेहो भगवान के स्तुति केलखिन। कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो नमः। भगवान के नंद नंदन कहे के, यशोदा नंदन कहे के प्रणाम केलखिन। भगवान के बड़ा दिव्य स्तुति केलखिन। भगवान जो सुंदर काज केलखिन ताहि दुआरे भगवान से कहै छथिन हमर कते सौभाग्य देखियो। यथा ऋषिकेश खलेन देवकी कंसेन रुद्धाति चिरम सुचार पिता। आक माँ देवकी के जखन बच्चा के कंस मारि देलखिन तऽ अहाँ नहि गेलियनि बचबै लए, गेलखिन भगवान। भगवान के रहे देवकी के सबटा बच्चा मरि गेलै ने, लेकिन कुंती के बच्चा के मरऽ देलखिन भगवान। कुंती के पांचों पांडव पुत्र ओहि रणभूमि में फंसल चारू दिस से, लेकिन भगवान पांचों पांडव में से ककरो नोह तक नहीं कटऽ देलखिन। एक रति बाल बांका नहि भेलै ककरो। ए भगवानक कृपा। से कहै छथिन देखियौ हम केहन भाग्यशाली छी, हमर पांचो बच्चो आ देखियौ अखने वंश निर्वंश होइत रहे तकरो अहाँ बचा देलहुँ। हे श्याम सुंदर कन्हैया, हमरा याद अबैया कि जखन हम माखन एक दिन चोरा लेने रहिए अपना घर में, तो यशोदा मैया छौकी लग दौड़लथि मारे गेलै। ए लल्ला, तू आब बड़ दिन माखन चोरी केला, पैघ भला, आब तू भात दालि खो। आ सब दिन माखन चोरा चोरा मटकुरी फोड़ैत रहै छथि, आइ ततारि देबो। से जे पतरकी छौकी लऽ कऽ दौड़लथि से अहाँके आँखिसँ दहोबो नोर बहैत रहै ओहि कालमे। गोप्या ददे तोई कृता गसिदाम तावद। भगवान जे कानऽ लगलखिन तऽ यशोदा मैया के भेलनि जे कहीं यदि मारि तारि देबै तऽ बच्चा हल्ला करत, एहि अड़ोसी पड़ोसी बुढ़िया सब आबि जायत, आ आयत तऽ सबटा हल्ला करत, कियाकि बूढ़ पुरानके बच्चा सब बेसी ममत्व होइ छै। कहते हमरा रहे तुमर पोता के मारमा अखने खून कऽ देबो, हमर पोता छी कि तोहर छियौ? बुढ़िया सब कहै छी महाराज, अरे सौसक पावर तऽ अगले अलगे पावर होइ छै, राष्ट्रपतियो से पैघ शासन रहै छै महाराज, सास का शासन राष्ट्रपति शासन से ऊपर। यशोदा मैया के डर भऽ गेलै जे कहीं अगर बुढ़िया सब बुझलकै तखन तऽ गामे से भगा दे। से नहि तऽ तेहन काज करी जे चोरबो संठ भऽ जाय, ओ बुढ़ियो सब नहि बुझे। उखैर में बान्हि देलखिन भगवान के, केओ बुझबे नहि करतै। ओहि काल में जे उखैर में बान्हि देलखिन भगवान के तऽ भगवान कौनी छथिन। कुंती कहै छथिन परब्रह्म परमात्मा जे पूरा दुनिया के बन्हने छथि, दुनिया के नचबै छथि, माया के डोरी में बान्हि के यशोदा मैया प्रेम से हुनका डाँर में डोरी बान्हि देलखिन। ई सोचि सोचि के हम व्याकुल भऽ जाइ छी। हाय रे भगवान, भक्ति के कारण अपन भगत के लेल भगवान कोन कोन लीला नहीं करै छथि। आँखि से नोर बहबै छथि, जिनका देख के काल डराइ छथिन, थर्राइ छथिन, ओ भगवान के कतौ पतरकी छौकी के डर होय, लेकिन माय के जे छौकी छियै पतरकी, ओकर डर तऽ महाराज भगवानो के होइ छै। ओ प्रेमक महाराज और सटका छै। ओ प्रेम रूपी सटका, ओ बच्चाके लालक, ओ महाराज वात्सल्य भाव, ई देख कऽ हम अखनो जे छै से महाराज व्याकुल भऽ जाइ छी। हे श्याम सुंदर, के वयम नाम रूपाभ्याम यदुवी सह पांडवाः। एहि जगत में अनेक रूप धारण कऽ कऽ अहाँ लीला करै छी और अहाँके अवतारे भेलै धर्म के रक्षा करै। हमर मन सदैव अहीं में लागल रहे। भगवान जाय दिव्य स्तुति सुनलखिन कुंती महारानी से गदगद भऽ गेलनि। भगवान के स्तुति बड नीक लगै छै। तैं भगवान के यदि प्रसन्न करबाक है तऽ भगवान के स्तोत्र सुनेबियौ। भगवान के जाहिमे प्रशंसा कयल जाइ छै, अधरम मधुरम भजे व्रजे कमंडनम, ई सब जे भगवान के स्तुति छै या भगवती के स्तुति, महादेव के स्तुति, वो जे हुनका सुनायल जाइ छै ने तऽ बड़ नीक लगै छै। भगवान कहलखिन मांगू की लेब, अहाँ जे मांगब से दऽ देब। आब हम जा रहल छी, आब दीदी आब हम दोबारा नहि आयब, आब हमर समय पूरा भऽ गेल। कुंती महारानी कहलखिन अगर देबऽ चाहै छी तऽ जीवनमे एकेटा वरदान दिअ हमरा। हम कहियो अहाँसँ किछु नहि मंगलहुँ, आइ अंतिम दिन मांगि रहल छी अहाँसँ, से कनि बढ़िआँ जकाँ देब हमरा। भगवान कहलखिन मांगू। कहलखिन विपदा सन्तु नः सस्वद तत्र तत्र जगत गुरु। यदि हमरा देबऽ चाहै छी तऽ एकटा वरदान दिअ, जहिना हमरा जीवनमे विपैत भेटैत रहए तहिना विपैत भेटैत रहए। हमरा जीवन में हजारों दुख भेटे, हजारों विपत्ति भेटे। भगवान कहलखिन बकलेल भऽ गेलहुँ दीदी, अहाँके सुख द्वारे ड्राइवर बनि कऽ हम रथ चलेलहुँ, अहाँके बेटा राजगद्दी पर बैसता, महाभारत केलहुँ, कतेक कष्ट उठेलहुँ, और अहाँ कहै छी दुख दऽ दिअ। अरे अहाँके सुख के दिन आबि गेल दीदी, आब सुख भोग करू। कहलखिन एहन सुख काहेके लागि जाओ, एहन सुख नहि चाही। जे सुख हमरा भगवाने से विमुख कऽ देत ओ सुख नहि चाही। हे गोविंद, जखन जीवन में हमरा दुख रहे तऽ अहाँ हमरा संगे हरदम रही। हमर बेटा वन में रहे तऽ अहाँ हरदम भेंट करे लबै छलहुँ। हमर पुतोह के चीर हरण भेल, अहाँ आबि कऽ रक्षा के लिए बीच सभा में। हमर पोता के ब्रह्मास्त्र चला देलक, अहाँ आबि कऽ रक्षा केलहुँ बच्चा के। लेकिन आइ हमर बेटा राजगद्दी पर बैस गेला तऽ अहाँ द्वारका जा रहल छी, आब अहाँ वापस नहि आयब। तऽ यदि हमर गोविंदे नहि तऽ दुनिया लऽ कऽ की करब हम? हमरा तऽ भगवान चाही। दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोई। और जौ सुख में सुमिरन करे तो दुख काहे को। वास्तविक में सुख में भगवान के जे हेबाक चाही भक्ति से नहीं भऽ पाबै छै। नहीं रहैया जखन हमरा के बात व्यवस्था तऽ भगवान से कहै छियनि हमरा कोठा दिअ, हमरा जमीन दिअ, हमरा गाड़ी दिअ। आ जखन भगवान सब चीज दऽ दै छनि तऽ लोकके कहै छै ततेक भऽ गेलै आब घर सब, आब घरेके मेंटेनेंस से फुर्सत नहि है जे मंदिर जा पूजा करे। आब तऽ ततेक महाराज व्यवस्था भऽ गेलै जे हमरा समय नहि भेटैए जे हम भगवान लग जायब। भगवान एकर अर्थ छै जे दुखेमे वास्तविकमे भेटै छै। दुखमे अनेरो स्मरण भऽ जाइ छै, लोक चाहितो बिना चाहितो भगवानके याद आबि जाइ छै। आ सुखमे अहाँके करऽ पड़त, विचार करऽ पड़त, टारगेट करऽ पड़त, काल्हि भगवानक पूजा करितहुँ तऽ भगवानक पूजा करब तखन चलू 1 घंटा कहुना कऽ भगवान याद हेतै। आ दुखमे तऽ 24 घंटा हरदम स्मरण व्यक्तिके होइते रहै छै। महाराज भगवानके हँसी लागि गेलनि, भगवान दुख थोड़े देथिन। भगवान कहलखिन चलू जखन अहाँ सबके एते आग्रह है तऽ आइ जेबे नहि करब, ततेक अहाँ सब कानऽ तानऽ लगलहुँ, आइ हम कैंसिल कऽ रहल छी, जेबे नहि करब आब। भगवान रातिमे विश्राम केलथि। भोर भेला पर भगवान कुरुक्षेत्र के यात्रा केलखिन हँ, कियाकि भगवान के परम भक्त भीष्म पितामह याद कऽ रहल छथिन। भगवान राज तिलक तऽ भऽ गेलै, लेकिन लोग बाबे के बिसरि गेल। जे बाबा अपन पोता के राजगद्दी हुए ओहिके लेल बाण भोकवा लेलथि, जैन से पूरा अंग अंग में बाण मारि देलखिन अर्जुन। आए ओ भीष्म पितामह किन के याद कऽ रहल छथिन? भगवान याद केलखिन। भगवान क्या याद केलखिन? कियाकि ओ हर क्षण हर प्रतिपल भगवान के याद करै छथिन, ताहि दुआरे भगवान कहै छथिन जहिना लोक हमरा याद करैए तहिना हमहूँ ओकरा याद करै छी। ये यथा माम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम। जो मुझको जैसे भजता है मैं भी उसको वैसे ही भजता हूं। भगवान कहै छथिन ई बात। ए भगवान गेलखिन भीष्म पितामह लगमे। भीष्म पितामह युधिष्ठिर जी के शिक्षा देलखिन बहुत रास। युधिष्ठिर जी के मन शांत भऽ गेलै। भीष्म पितामह के दर्शन करे लए बड़का बड़का महात्मा सब एलखिन, आइ भीष्म पितामह आब चलि जेता, चलू कनि हुनकर दर्शन कऽ लै छी। और भीष्म पितामह केहन महाराज भगवान के धर्मात्मा छथिन। देखियौ, एहि जगत में 12 गोटे भगवान के परम तत्व के चिन्है छथिन। भगवान की छथिन और भगवान के धर्म की छनि से 12 गोटे के पता छनि। स्वयंभू नारद शंभु कुमार कपिलो मनु प्रहलादो जनको भीष्मो बलिर्बैया सकिर वयम। ब्रह्मा जी, नारद जी, भोला बाबा, सनकादिक ऋषि, कपिल भगवान, मनु जी महाराज, जनक जी महाराज, राजा बलि, भीष्म पितामह, प्रहलाद जी, सुखदेव जी और जमराज, ई 12 गोटे भगवान के चिन्है छथिन ढंग से। ताहिमे भीष्म पितामह के नाम छै। आब अहाँ सोचियौ कि भीष्म पितामह सनक त्यागी के भऽ सकैए? अपना पिता के सुख दै के लेल आजीवन ब्रह्मचर्य धारण कऽ लेलथि और ओहि दासराज के सुख दै के लेल ब्याहे नहि करब, राजगद्दिए पर नहि बैसब। आइ काल्हि जे राजा के बेटा होइ छै, भले ओकरा ज्ञान नहि रहो, पचमो नहि पास हो, ओ कहै छै हमर बाबूजी गद्दी पर बैसल रहे तऽ हमहूँ इएह गद्दी पर बैसब, एकर अधिकारी हमही छी। आ तैं राज्य बर्बाद भऽ जाइ छै, देश बर्बाद भऽ जाइ छै, अधिकार बुझि जाइ छै ओकरा। नहि भाई, हमर ती पैतृक संपत्ति छी। आ ओहिके पाछा जनतो अपन होलो लोलो कऽ रहल है। कतबो पढ़ि लिख के जायब ओहि पार्टी में तऽ अहाँ पाछुए पाछू रहब, आ जे नहि पढ़ल लिखल रहतै से गद्दी पर बैसते भाई। लेकिन भीष्म पितामह के देखियौ, शांतनु महाराज के पुत्र भेला के बाद हुनका राजगद्दी से लोभ नहीं रहे। धृतराष्ट्र के गद्दी पर बैसा के हाथ जोड़ के ठार रहे छथिन ओ। भीष्म पितामह के तो धृतराष्ट्र के कॉल जोड़थिन। दुर्योधन ऑर्डर करै छनि भीष्म पितामह के, लेकिन वचन देने छथिन अपना पिता के, जे राजगद्दी पर बैसता हुनका में अहीं सनक भाव देख के हुनकर सेवा करब हम। एहि संसार में ककरा नहीं मन होइ छै हमरा पत्नी भेटे, ककरा नहीं इच्छा होइ छै हमरा संतान हुए। सुतदारा और लक्ष्मी पापी के भी होय, पापियों की इच्छा रहे छै हमरा पत्नी हुए, हमरा बच्चा हुए। लेकिन भीष्म पितामह एकेटा इच्छा छै जीवन में, हमरा अंत काल में भगवान हमरा दर्शन दऽ दैत और हमरा ई शरीर से जतेक लोक के उपकार होय से भऽ जाय। आइ जखन भगवान के दर्शन भेलनि, भीष्म पितामह कहलखिन, यौ सरकार, अहाँके दर्शन करैके लेल हम दुर्योधन के पार्टी में चलि गेलहुँ। हमरा जखन अवसर भेटल 18 दिन तक, जखन पता चलल जे अर्जुन के सारथी बनबै अहाँ, हमरा युधिष्ठिर आयल रहे जे बाबा चलू हमरा पार्टी में, कियाकि बाबा तऽ अहाँ सभक छी और हम धर्म युद्ध कऽ रहल छी, तऽ अहाँ धर्म पक्ष में चलू। लेकिन कहलियै नहीं, हम तऽ रहब दुर्योधने के पक्ष में, कियाकि सबसे पहले जखन रथ पर बैसब तऽ सामने में अर्जुन के रथ के दर्शन हैत और अर्जुन के रथ पर बैसल भगवान के दर्शन। यदि युधिष्ठिर के पक्ष में जायब तऽ पाछू रहब या आगू रहब, भगवान के दर्शन तऽ नहीं है। एहि दर्शन के लोभ में, कृष्ण दर्शन लाल सह के लोभ में हम दुर्योधन के पक्ष में जाके युद्ध केलहुँ। अहाँके पता है ने? भगवान कहलखिन सब पता है। हे श्याम सुंदर कन्हैया, 57 दिन से अहाँके याद करैत रही अखन हम, हमर कृष्ण कखन एता हमरा लगमे, कि हम याद नहीं अबैत रही अहाँके? भगवान कहलखिन जहीं याद एलहुँ तहीं ने एलहुँ अहाँके दर्शन करै लए। मांगू की लेबा? कहलखिन बस एकटा वरदान हमरा दिया। सदैव देवो भगवान प्रतीक्षताम कलेवरम यावदिदम हिनोम्यहम। एकटा वरदान दिया, जावे ई शरीर हमर नहीं छूट जाए तावे अहिना हमरा सामने में ठार भऽ के मंद मंद मुस्कान दैत और अहाँ अपन दर्शन हमरा दी। भगवान के दर्शन कऽ रहल छथि के? भीष्म पितामह कऽ रहल छथि। भगवान ठार छथिन, भीष्म पितामह निहार के भगवान के 11टा श्लोक में भगवान के स्तुति केलखिन। इति मति रूप कल्पिता वितृष्णा भगवती सात्वत पुंगवे विभुमणि स्वसुखमुपगते क्वचित् विहर्तुम प्रकृतिमुपेयुषि अध्व प्रवाह। हे श्याम सुंदर कन्हैया, जीवन में हमरा कोनो चीज के सहनता नहीं रहे, बस एकेटा सहनता रहे। जे हमरा पिता पालन पोषण केलथि, माँ सौंप देने रहथि गंगा, तो पिताजीके कहियो कष्ट नहि होइन हमरासँ। पिताजीके सेवा करी, राजगद्दीके सेवा करी और अहाँके सेवा करी, एहि देशके सेवा करी और अंत कालमे अहाँके दर्शन भऽ जाय। आइ हमर मनोरथ पूर्ण भऽ गेल, लेकिन हम बड़ अभागा छी, हमरा लगमे कोनो भी वस्तु नहि अछि अहाँके हम देब, लेकिन एकटा चीज अखनो तक बचा कऽ रखने छी अहाँके दैके लेल, हम अपन बुद्धि अहाँके दऽ रहल छी। हमर ई बुद्धि जे है, दुनियाके लोग वस्तु दै छथिन, सामान दै छथिन, संपत्ति दै छथिन भगवानके, लेकिन अपन बुद्धि अपन बेच लेने रहै छथि, बुद्धि कनियाके, बरके, परिवारके, फल्लाँके फल्लाँके। हमर बुद्धि तोरा लगमे, हम तोहर गुलाम छियौ हम। लेकिन भीष्म पितामह कहै छथिन ई बुद्धि हमर निर्मल है। अच्छा, ई दुनियामे केओ कहि सकै हमर बुद्धि निर्मल है, हमर बुद्धि एकदम ठीक है, कंप्लीट क्लीन एंड क्लीन है? लेकिन भीष्म पितामह भगवान से कहै छथिन इति मति रूप कल्पिता वितृष्णा, एहि बुद्धि में कहियो तृष्णा नहीं पैसले, कियाकि सबसे पैघ लोभ छै व्यक्ति के स्त्री के, एहि मानव शरीर के कमी छै, कमजोरी छै स्त्री, दोसर कमजोरी छै बच्चा, आ तेसर कमजोरी छै धन, हर एक व्यक्ति के। लेकिन भीष्म पितामह के तीनों में से कोनो कमजोरी नहीं छै, नहीं स्त्री के इच्छा, नहीं राज्य के इच्छा, नहीं संतान के इच्छा, बस इच्छा तो की जे अंत काल में गोविंद दर्शन the they. Shri Krishna Govind हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। हरे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण हरि बोल। गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। तुम ही हो माता पिता तुम ही हो, तुम ही हो माता पिता तुम ही हो, तुम ही हो बंधु सखा तुम ही हो, तुम ही हो बंधु सखा तुम ही हो। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे। गाइए प्रेम से। कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। तुम ही हो गैया चराने वाले, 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 तुम ही हो मुरली बजाने वाले, तुम ही हो मुरली बजाने वाले। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि हरि, हाथ ऊपर करो प्रेम से। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। वासुदेव। हरे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेव, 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 हे नाथ नारायण वासुदेव। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। भीष्म पितामह के मोन पड़ै छनि उस समय जखन रणभूमिमे भीष्म पितामह के प्रहार से, बाणक प्रहार से अर्जुन व्याकुल भऽ गेल रहथिन। अर्जुन के अंग अंग में बाण मारि देलखिन भीष्म पितामह। भगवान के नहि रहल गेलनि, भगवान चक्र सुदर्शन लऽ कऽ दौड़ गेलखिन भीष्म पितामह के मारे लेल। अपना मान टले टल जाए पर भगत का मान न टलते देखा। अर्जुन चरण पकड़ लेलखिन, सरकार अहाँके प्रतिज्ञा है, महाभारत में अस्त्र नहीं उठेबे अहाँ। कहलखिन जाओ एहन प्रतिज्ञा के जखन अहीं नहि बचब तखन महाभारते लग की हेतै। आइ हम भीष्म पितामह के नहि छोड़बै ना। भीष्म पितामह कहै छथिन हमर नाम के एहि संसार में जस बढ़बै के लेल अहाँ ओ अस्त्र उठेने रही। जे भीष्म पितामह के मान बढ़ि जाए, अपन प्रतिज्ञा के तोड़ि के हमर प्रतिज्ञा के राखि लेलहुँ, कियाकि ओहो प्रतिज्ञा केने रहथिन भीष्म पितामह जाऊ कम प्रतिज्ञा तोड़ि देबा, अगर अहाँ कहने छी हम नहीं उठायब तो उठवा देब अहाँके। तऽ भगवान अपन प्रतिज्ञा के तोड़ि देलखिन। ओ याद अबै छनि ओ क्षण जखन भगवान दौड़ैत रहथिन, अर्जुन चरण पकड़ने छथिन, कहै छथिन हे नारायण, ओ हमरा वएह छवि मन में बसल रहे। और एहि तरह भगवान के ध्यान करैत, भगवान के मन में बसबैत अपन प्राण के भगवान के समर्पण कऽ देलखिन। भीष्म पितामह के नाम अमर भऽ गेलै। युधिष्ठिर जी महाराज अंत्येष्टि क्रिया कऽ के अपन राजगद्दी के सम्हारलनि, 3 टा अश्वमेध यज्ञ केलथि। इम्हर परीक्षित के जन्म भेलनि। परीक्षित के जखन जन्म भेलनि तऽ महाराज ज्योतिषी जी सब बड़ गुणगान केलखिन। पार्थ प्रजाविता साक्षात इक्ष्वाकुरिव मानवः, अहाँके ई पोता इक्ष्वाकु जी महाराज सनक हेता। अरे दानी में राजा बलि के समान हेता, रंती देव के समान उदार हेता, राजा शिवी के समान शरणागत वत्सल हेता, और दशरथ नंदन राम के समान धनुर्धारी हेता, और कृपा करे मत महादेव सनक हेता। की की दऽ देथिन ककरा। एक दिन कलयुग के सो शासन करता ही, लेकिन इनकर मृत्यु तक्षक नाग कहाते हेतनि। अहाँ चिंता नहीं करू, हिनकर उद्धार करे ले सुखदेव जी महाराज हिनका भागवत सुना के कल्याण कऽ देथिन। तखन युधिष्ठिर के कनि मोन निश्चिंत भेलै। इमर अर्जुन के विदा केलखिन युधिष्ठिर जी, जाके देखियौ तऽ भगवान केना छथि, की छथि द्वारका में। ई जे गेलखिन तऽ द्वारकापुरी के विनाश भऽ गेलै। भगवान लीला के समेट लेलखिन। यदुवंशी के अपने में कलह भऽ गेलै, ब्राह्मणक श्राप पड़ि गेलै, यदुवंशी के विनाश भेलै। भगवान अब लीला के समेट लेलखिन। अर्जुन के द्वारकापुरी के जतेक स्त्री सब, गोपी सब, हुनका सबके विदा केलखिन। वज्रनाभ के मथुरा के राजा बनायल गेलनि। वज्रनाभ छथिन भगवान के परपोता, परीक्षित के भातिज हथिन। ई जे अखन अहाँ वृंदावन देख रहल छी, ई किनकर बसायल छै? वज्रनाभ जी के। और अयोध्या विक्रमादित्य के ई सब बनेलखिन। अब फेर से अयोध्या के सुंदर बनायल गेलै महाराज। योगी जी के छत्र छाया में एकदम जय जय भऽ रहल छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अर्जुन जखन एलखिन तऽ सबटा समाचार देलखिन। पांचों पांडव सेहो भगवान के वियोग में घर के त्याग कऽ देलखिन, कुंती सेहो प्राण के त्याग कऽ देलखिन। परीक्षित जी के राज तिलक कऽ के सब गोटे हिमालय प्रस्थान केलथि। परीक्षित जी महाराज के विवाह भेलनि, 4 गो बेटा भेलनि। ज्येष्ठ पुत्र के नाम जन्मे जाय। कनि बच्चा सबके सबके शांत करो, बौआ सब हल्ला नहीं करू, सब शांत चित्त भऽ के बैसू सब गोटे। कनि काल में प्रसाद भेटत सबके। हाँ। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बच्चा सबके तऽ सएह रहै छै, हल्ला करब तऽ कथा बंद, प्रसाद भेटत जल्दी से। बस 5 मिनट और समय दियो। तो बड़ा प्रेम पूर्वक परीक्षित जी महाराज राजगद्दी पर बैस के शासन चालू केला। परीक्षित जी के राज्य में धर्म के स्थापना भेलै, लेकिन कलयुग आक्रमण कऽ देलखिन। पता चललनि जे कलयुग आबि गेला राज्य में। अब कलयुग एता तऽ पापक वृद्धि हेतै। कलयुग में की होइ छै महाराज? कली केवल मल मूल मलीना, कलि केवल मल मूल मलीना, कलि केवल मल मूल मलीना, कलि केवल मल मूल मलीना, पाप पयो निधि जन मन मीना, पाप पयो निधि जन मलीना, पाप पयो निधि जन मन मीना, पाप पयो निधि जन मन मीना। कलि केवल मल मूल मलीना। कलयुग में व्यक्ति के खराबे चीज पर ध्यान रहते, खराबे चीज सोचते, अनर्थकारी विचार रहते महाराज। पाप पयोनिधि, पाप समुद्र जका और मन माछ जका महाराज। माछ के भोजन की छियै? सबटा अंट संट। पोखरि में जतेक अंट संट रहते से के खेते भाई? माछ खेते। तो माछ यदि खेते तो ओकर बुद्धि ठीक रहते? माछक विषय में कहि रहल छी, माछ खाय वाला के विषय में नहि कहै छी। राधे, हमरा कतऽसँ अधिकार जे हम कहबै? हाँ, कोनो हमरा लाइसेंस भेटल है? हम माछक चर्चा कऽ रहल छी, माछ खाय वाला सबके नहि। हाँ। पाप पयो निधि। ई रंजीत जी, जकरे नाम लाल छड़ी, चर्चा आबैत रही तऽ लोक तऽ पता चलि जाइ छै। की तऽ कहलखिन महाराज, ई मन माछ जकाँ भऽ जाइ छै और ई मन खराब भऽ जाइ छै, धर्म कर्म के चर्चा नहि। राजा परीक्षित शासन केलथि कलयुग पर मे। कलयुग के 4 गो जगह देलखिन। कलयुग शरण में एलखिन, सरकार अहीं कहू कतऽ जाके रही, अहाँ से तऽ हम जीत नहि सकै छी। तऽ कहलखिन 4 गो जगह अहाँके दऽ रहल छी, ध्यान दियौ सब गोटे। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल जय जय श्री राम। कनि प्रेम से कहियो तो सब गोटे राधे राधे। हाँ ठीक है। कलयुग के 4 गो जगह, द्यूतम पानम स्त्रिय सोना यत्रा धर्मश्च दुर्विधा। अधर्म के 4 गो जगह छै, ओ 4 गो जगह पर कलयुग के वास। पहिलुक नंबर जुआ, जुआ में कलयुग के जगह दिलखिन। आइ रमी डमी सब चलैत रहे छै मोबाइल पर में, ई लूडो खेलो पैसा जीतो, ई सब की छियै? जुआ, जुआ छियै भाई। 100 लगाओ, जाकि महाराज 200 रुपया होइ छै तऽ लसैर होइ छै कनि और, जाकि 1000 कटि गेल तखन और कष्ट, तखन फेर कनि कमाइ के होइ छै। तऽ जुआ में कलयुग के, कियाकि बुद्धि के विकृत कऽ दै छै। दोसर नंबर पान मदिरा में देलखिन कलयुग के जगह। तेसर नंबर देलखिन जीव हत्या में, कोनो भी जीव के जे हत्या होइ छै ओहिमे कलयुग के वास छै। और चारिम नंबर देलखिन परस्त्री वेश्यावृत्ति में, स्त्री जे अपन शरीर के बेच लै छै धन के लोभ में, पर पुरुष के संपर्क में, ओहिमे कलयुग के वास दऽ देलखिन महाराज। कलयुग कहलखिन सरकार सबटा गड़बड़ यऽ, एकोटा कनि और नीक दियौ कोनो, सबटा गड़बड़ भऽ गेलै चारूटा। अभ्यर्थी तस्तदा तस्मे स्थानानि कलये ददौ पुनश्च याचमानाय, फेर से मंगलखिन, ताहि दुआरे हिनका सोना में दऽ देलखिन जगह। सोना मने बुझलियै ने, स्वर्ण में, स्वर्ण मने धन, सोना मने ई नहि आब सब सोना पर, अब सोना पहिरना छोड़ दियौ से बात नहीं। सोना एहि दुआरे जे प्राचीन भारत के जे रुपैआ रहे से सोने रहे, चांदीए रहे, तांबा रहे। आइ काल्हि जेना ओ चलैए अहाँके लोहा के चलैए, स्टील के चलैए या कागज के चलैए, लेकिन वास्तविक में अखनो असली रुपैआ सोने छियै, कियाकि सोने के कारण तऽ रुपैआ के भाव बढ़ै छै, नीचा होइ छै। जे देश लगमे जतेक सोना, शेयर मार्केट में ओकर डॉलर के ओते महत्व छै। और जे कोनो देश रुपैआ के जे छै से छपाई करै छै, सोने के माध्यम से करै छै महाराज। जेना अमेरिका लगमे सोना बेसी छै तऽ ओकर डॉलर के महत्व बेसी छै, इंग्लैंड लगमे बेसी छै ओकर डॉलर मार्केट बेसी छै, नेपाल लगमे कम छै। हमर अहाँके 100 रुपया, हमर अहाँके 60 टका, ओकर 100 रुपया छै कि नहि? अपना देशके तऽ सबटा लए के चलि गेलै भाय, तैं कम छै। तऽ असली धन सोने छियै। तऽ प्राचीन कालमे जे दक्षिणो भेटै छलै हँ से सोनाके सिक्का भेटै छलै, ताहिके बाद धीरे धीरे भेलै तऽ चांदीके सिक्का। तहन भेलै ताम्बाके सिक्का, आब धीरे धीरे लोहा भेटै छै। जेना जेना युग धर्म बीतै छै तेना तेना सबटा बात व्यवस्था अलग भऽ जाइ छै मात्र। लेकिन अखनो वास्तविक धन जे छियै सोने छियै। ताहि दुआरे बरके जे दक्षिणा भेटै छनि कन्यादानमे से सोने भेटै छनि हुनका। बरके कन्यादानमे की दै छियै? सोना। आब बुधियार लोक सब बुट्टा सेहो देबऽ लगलै आइ काल्हि। आब कहू बर बुट्टा पहिरतै तऽ नहि नहि बेटी ले दै छै। अरे भाई तहन बरक दक्षिणा की भेलै? ओ कानक झुमका दऽ देतै काल औंठी दऽ देने रहियै तैं आब तऽ दोसर चीज नहि, दोसर औंठी नहि बस गया। लेकिन लोक अपन दै छथिन। चलू ई हम हँसीके लेल कहि देलहुँ। तऽ ई बुट्टा लोक सेहो दै छथिन। असली दक्षिणा सोनेके सिक्का छै। जेना श्राद्ध कर्मके असली दक्षिणा चांदीके सिक्का छै। तैं अहाँ देखैत हेबै जे कोनो भी जे सनातन धर्मके यज्ञ इत्यादि अनुष्ठान होइ छै ओहिमे अहाँके देखबै इदम रजतम चंद्र देवतम। श्राद्धमे रजत देल जाइ छनि कियाकि चांदी जे छै से लक्ष्मीके बेसी प्रिय छनि, पितरके बेसी प्रिय छनि। तैं एकादशी यज्ञ जे करबै तऽ भगवान बनै छथिन सोनाके आ लक्ष्मी जी चांदीके। उत्सर्ग कयल जाइ छै सोनामे, धन सोनामे दऽ देलखिन भाग। आब तऽ महाराज कलयुग सोचऽ लागल केना परीक्षित जीके वशमे करब। जाबे महाराज वशमे नहि हेता ताबे प्रजा वशमे नहि हैत। एक दिन राजाके इच्छा भेलनि जे कनि खजानाके खोलि कऽ जाकऽ देखिए। खजानाके गेट खोललथि, जाकऽ प्रवेश केलथि। एकटा संदूक बड्ड सुन्दर देखलखिन। ओ संदूकमे हीरा चांदी सोना लागल रहै। ओकरा खोलि कऽ देखलखिन, ओहिमे बड़ा सुन्दर मुकुट रहै, बड़ा स्वर्ण जड़ित मुकुट, हीरा एकदम हिनको मुकुट से बढ़िया। आ एहि कलयुग के एकटा विशेषता छै, अपन चीज बढ़िया नहि लगै छै लोक, सामने वाला के चीज बड नीक, चाहे केहनो रहो, अपन केहनो रहे सामने वाला के चीज बड नीक लगै छै। ए चाहे कोनो चीज मोबाइले हो तो दोसर के मोबाइल बढ़िया, हमर मोबाइल बढ़िया नहीं, तोहर घर बढ़िया, हमर घर बढ़िया नहीं, तोहर साड़ी बड नीक, हमर कुर्ता बढ़िया नहीं, तोहर कुर्ता बढ़िया। ई भऽ जाइ छै कियाकि कलयुग के निशानी छियै, कियाकि कलयुग में व्यक्ति के संतोष नहीं होइ छै, कलयुग के अवगुण छियै। राजा अपन मुकुट उतारि देलखिन जे महाराज युधिष्ठिर जी महाराज देने रहथिन मुकुट, ओकरा उतारि के आ ओ रहे जरासंध के मुकुट जे भीम मारि के अनने रहथिन, ओ पापक धन रहे। पापे के धन में पांचम स्थान देलखिन कलयुग के। ओ कलयुग कपार पर बैस गेलनि, राजा के वश में कऽ लेलकनि। राजा जे कहियो आइ तक कोनो जीव के हत्या नहि केने, वैष्णव परम वैष्णव, आइ हुनका मोन भेलनि जे शिकार खेलायल जाय। विदा भेला। एकदा धनुरुद्यम्य विचरण मृगयाम बने, बन बन घुमैत घुमैत कोसी नदी के कात आबि गेला। कोसी नदी, कोसी नदी के कात अपना बिहार आबि गेलखिन। और अपने बिहार में कोसी नदी, वो कोसी नदी के कात में शमिक ऋषि का आश्रम रहन। बड़ा थकावट भऽ गेलनि, व्याकुल भऽ गेलनि। भेलनि जे महात्मा लग में जायब तऽ हम तऽ महाराज छी, महात्मा जी हमर स्वागत करता। अरे महात्मा तऽ हमर दास छिया, साधु संत महात्मा से देखे दरी राजा राजा महाराजा चरण पर खसता। कलयुग बुद्धि बदल ई जे एलखिन तऽ महात्मा जी भजन में लागल। महात्मा जी के पता नहीं चललनि, कतबो पुकार केलखिन तऽ आब इनका बड़ा कष्ट भेलनि जे महात्मा हमरा देख के आँखि बंद कऽ लेलक जे इनसँ ई ढोंगी भगत छी, असली भगत नहि छी, बगुला भगत छी, आ एकरा दंड देबाक चाही। तऽ बगली में एकटा मुइल साँप पड़ल रहे, तकरा उठा के धनुष नोक मृत सर्प उठावा, धनुष नोक मृत सर्प उठावा, कौतुक लगी ऋषि उर लपटावा, कौतुक लगी ऋषि उर लपटावा। राजा वो धनुष लऽ के बाण ओ मुइल साहब को उठा के, मने ई असली भगत छिया कि नकली से चेक करबनि हिनका। यदि असली हेता तऽ नहीं उठता, नकली हेता तऽ सांपक डर भऽ जेतै। जाके गर्दन में देलखिन तो वो शमिक ऋषि परम ध्यानी परम तपस्वी परम बैरागी, वो समाधि में रहथिन, समाधि में पता नहीं चली छै। राजा वापस भऽ गेला, लेकिन ऋषि मुनि सब जाके कहलखिन हुनकर पुत्र श्रृंगी ऋषि के कोसी नदी के कात में खेलाइत रहथिन। ओ बच्चा तक रहथिन, छोटे छीन, 15 वर्षक अवस्था रहनि, लेकिन तपस्या के बल रहनि, विद्या के बल रहनि। बड़ा क्रोध हेलनि, हमर पिताजी के अपमान, जे महात्मा के आशीर्वाद से राजा महाराजा शासन करै छै। ई धरती किनकर छियनि? संपूर्ण धरती महात्मा के छियनि। ई ककरो धरती नहीं छियै, 1 इंच धरती ककरो नहीं छियै महाराज जी। जखन परशुराम ई धरती पर शासन केलखिन, 21 बेर क्षत्रिय के विहीन केलखिन, ई संपूर्ण धरती महात्मा कश्यप जी के दान कऽ देलखिन। ई धरती ककर? ई धरती राजा महाराजा के नहीं छियै, ई धरती महात्मा के छियै। ई भारतवर्ष महात्मा के देश छियै। आइ तक अहाँ नहीं सुनने वे राजा महाराजा के देश छियै। भारत देश धर्म प्राण ऋषि के देश छियै। भारत के जे उदाहरण छै, भारत के परिभाषा की छियै तो संस्कृति ही संस्कृतेर्गेया, संस्कृते सकला कला, संस्कृतेन सुसंपन्नम भारतम भारत मुच्यते, संस्कृतेन बिना देशः केवलम चेंडी उच्यते। जे देश में संस्कृति और संस्कृत सबसे ऊपर हो, ओहि देश के नाम भारत छियै। तैं एतुका संस्कृति सबसे ऊपर छै, एतुका पावन पर्व त्योहार सबसे ऊपर छै, और सबसे पैघ भाषा यदि छै तऽ संस्कृत छै, जकरा देव भाषा कहल जाइ छै। कोनो भी कर्म करबै तऽ अहाँके देव भाषा में करऽ पड़त। ऋषि मुनि महात्मा के बसायल भारत देश छै। एहि देश के लेल बड़ त्याग केने छथिन ऋषि मुनि महात्मा। ताहि दुआरे हमरा अहाँके 3टा जे ऋण है, मातृ ऋण, पितृ ऋण और ऋषि ऋण। मातृ ऋण भेल, दोसर देव ऋण होइ छै, तेसर ऋषि ऋण सेहो होइ छै। कियाकि ऋषि मुनि महात्मा अपन परिवार देलथि, अपन वंश देलथि, अपन जमीन देलथि। अब कहबै केना, अहाँके गोत्र की छी? अहाँके गोत्र कोनो ने कोनो ऋषि के नाम पर में। आ गोत्र मने की होइ छै? जिनका द्वारा शरीर परिवार वंश के प्राप्ति होइ छै, हुनके नाम गोत्र भऽ जाइ छै। गात शब्द से गोत्र शब्द बनै छै। गात मने शरीर होइ छै। लोक नहि कहै छलै गांती पहिन ले, गांती, गांती मने एहि शरीर के बढ़िया जकाँ सुरक्षित कर, गात लगा के। गात मने शरीर, गात शब्द से गोत्र शब्द, और गोत्र ऋषि मुनि के नाम पर किनको कश्यप गोत्र, काश्यप, शांडिल्य, वत्स, भारद्वाज, कात्यायन, वत्स और ई सब गोत्र के नाम, पराशर गोत्र, वशिष्ठ गोत्र। एकर अर्थ छै जे हम ऋषि मुनि महात्मा के वंश में जन्म लेने छी, हम सामान्य नहीं छी। अपना आप के ना हम सामान्य बना लेलिए नेता सबके चक्कर में, लेकिन हम सामान्य नहीं छी। ऋषि मुनि महात्मा के वंशक छी, आर्य समाजी छी। हम वैदिक धर्म के अंतर्गत भगवान समाज के निर्माण केलखिन। तैं अपना सब एहिठमा कोनो भी समाज के एक दोसर के बिना काज नहीं भऽ सकैए। हरेक व्यक्ति से संबंध छै, हरेक व्यक्ति के। अगर ओहिठमा उपनयन हेतै तऽ सब जाति के काज पड़तै, विवाह हेतै तऽ तैयो सब जाति के काज पड़तै। बिना पंडित के पूजा नहीं भऽ सके, विवाह नहीं भऽ सके। बिना ढोल पीपी के काज हैत? बिना हलवाई के मिठाई हैत? बिना जुलाहा के कपड़ा हैत? बिना माली के फूल हैत? सोचियो, बिना हजाम के केस, बिना बढ़ी के खराम, चटुआ पीढ़ी, हरेक व्यक्ति के कर सनातन धर्म। तैं अपना सब एहिठमा के जे सनातन धर्म, हिंदू धर्म कखनो अलगाववाद और पक्षपात नहीं राखै छै महाराज। एक दोसर के प्रति हीन के भावना नहीं छै भारत में। भारतीय संस्कृति में आइ काल्हि जो दलित समाज, पिछड़ा समाज, अति सूचित, अति अति जनजाति, ई सब जे भऽ गेलै हँ, ई सब तऽ नेता सबके देन छै, ई हिंदू सनातन संस्कृति के देन नहीं छै। एतऽ तऽ बड़ा आदर छै महाराज। एतऽ तऽ शबरी मैया के आदर छनि, केवट के आदर छनि, निषाद राज के आदर छनि। तैं नेता सबके चक्कर में समाज के जे बांटि रहल छी, तकरा बांटू नहीं। हम सबगोटे एक छी, एके भगवान के संतान छी, और सबके सब से अन्योन्याश्रय संबंध है। असगर असगर जे चाहता कि हम अपन परिवार चला लेब, वो नहीं चलि सकै। आइ काल्हि जात बात कऽ के, हिंदू मुसलमान कऽ के समाज के बांटि रहल छै महाराज। कलका की परसुका पोस्ट देखैत रही महाराज जी, कलावा सूत्र जे होइए, रोली मोली, ई 75% छोड़ि दियौ, 90% मुसलमान बनबै छै। ई कलावा बनै छै। हमरा अहाँके जे अनंत बनै छै, 75% मुसलमान बनबै छै। अयोध्यामे जाके देखियौ। खराम बनबै छथिन मुसलमान ओतऽ। अखन जे राम जन्मभूमि राम जी के मंदिर बनलै ने, से की लगे अहाँके खाली हिंदुए टा के ओहिसँ कल्याण भऽ रहल छै, मुसलमान के नहि? और कलह करे कला में नाना तरहक आडंबर कऽ के देखबै अहाँके जुलूस निकालऽ लागत लोक सब। ई सब नेता सब बरगला दै छै सबटा एक दोसर के वोट बैंक के कारण एक एक जाति के बांटि के राखि देलकै। अब बर्बादी होइ छै। अब नेता के थोड़े बर्बादी हेतै, ओकर बेटा तऽ अमेरिका में पढ़ै छै भाई, और हम अमेर कऽ रहल छियै तऽ जुलूस निकालि के। एहि देश में यदि सनातन संस्कृति बंद कऽ दो तऽ कतेक एहन जाति छै जकरा अन्न भेटनाइ बंद भऽ जेतै महाराज, ओकर भोजन भेटनाइ बंद भऽ जेतै। यदि ओकरासँ लोक कहि दो जे ओकरा हाथसँ तू नहि ले, सब चीज बंद भऽ जेतै। लेकिन से नहि छै। सनातन धर्म हमेशा सबके लऽ के चलै छै। अयम निज परो वेति गणनाम लघुचेतसाम उदार चरितानाम तु वसुधैव कुटुम्बकम। पूरा विश्व के हम सब परिवार बुझै छी, लेकिन लोक सब हमरा सबके बुझि जाइ छथिन जे सब कमजोर है भाई। हिंदू कमजोर नहीं छै भाई। हिंदू अगर अपना पर उठि जाओ तो देवराज इंद्रो के शरण में आबऽ पड़लै ने, तऽ नतमस्तक भऽ गेला जन्मे जय जी के दरबार में। तो संस्कृति छै। ताहि दुआरे बड़ा सुंदर बात कहलखिन अहाँके अफगानिस्तान के मौलाना रहथिन जे मुरारी बाबू के कथा में आयल रहथिन, ओ कहलखिन सबसे सुरक्षित हिंदुस्तान के मुसलमान है, सबसे सुरक्षित। पूरा दुनिया में कतौ सुरक्षित मुसलमान नहीं है जतेक सुरक्षित मुसलमान अपना देश। बंगाल के देख लियो, कनी तालिबान के देख लियो, लेकिन लेकिन तैयो लोक नहीं बुझि रहल छै भाई। ताहि दुआरे सनातन संस्कृति हजारों परिवार के लाखों करोड़ों व्यक्ति के परवरिश कऽ रहल छै, सबके पेट भरि रहल छै। अहाँ जाके राम जन्मभूमि के दर्शन करू, अहाँ देखबै हजारों व्यक्ति चानन करे वाला प्रत्येक दिन 5000 रुपया कमाइ छै महाराज। और चानन करे वाला की लगे सबटा हिंदुए छै? अहाँ जाके देखियौ एक दिन टावर पर, दरभंगा टावर पर में छठ के अवसर पर में मुसलमान लड़की सब हमरा लग में आयल, बाबा तो कुछ दीजिए। तो हम कहलिए अहूँ सब करै छियै छठि? पर लाज भऽ गेलै ओकरा छठिक नाम पर। हम कहलिए चलू आब आबि गेलहुँ तऽ अहाँके तऽ किछु भेटबाक चाही, लेकिन तखन जे अहाँ गरियबै छियै से किया गरियबै छियै से कहू? आँय झूठे के कतेक व्यक्ति के जाके देखियौ अहाँ जे रोजगार चलै छै टावर पर में, कि हिंदू जाके सामान नहीं लै छै ओकर। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ई जातिवाद हिंदुस्तानक देन नहीं छियै, ई सनातन संस्कृति के देन नहीं छियै महाराज। अगर सनातन में भेद रहते, भाव रहते, तो सर्वे भवन्तु सुखिनः ई श्लोक बनबे नहीं करते। सभी का कल्याण हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, ई नारा ककर छी महाराज? ई भारत देश के छी। ताहि दुआरे भारत तऽ सबके रक्षा करै छै, भारत तऽ विश्व के संरक्षण करै छै। राजा परीक्षित के बुद्धि खराब भऽ गेलनि, श्रृंगी ऋषि श्राप दऽ देलखिन, एजका 7म दिन तक्षक नाग डसि लेत। आब तऽ महाराज राजा परीक्षित के जखन पता चललनि, ओ जाकि मुकुट के उतारि के रखलनि तऽ बुद्धि ठीक भेलनि, माथा पीटऽ लगलखिन, हमरा से केहन पैघ पाप भऽ गेल, हम जे महात्मा के आशीर्वादक बलगद्दी चला रहल छी ओहि महात्मे के अपमान कऽ देलियै। जिनका गर्दन में फूल के माला, तिनका गर्दन में मुइल सांप। तुरंत राजपाट के त्याग कऽ देलखिन। जे राज सत्ता के मद में अभिमान आबि गेल, ओ वैभवे के त्याग कऽ देलखिन। गंगा जी के तट पर आबि कऽ बैस गेलथि और जतऽ देश देशांतर के ऋषि मुनि सब एलखिन हे, राजा परीक्षित जैन से पाप नहीं केलथि, हुनका से कलयुग करेलखिन पाप, तैं हुनकर उद्धार करबनि। और वह बीच में सुखदेव भगवान एलखिन है। बोले प्रेम सुखदेव जी महाराज की। सुखदेव जी आबि कऽ कथा सुनेलखिन है और तखने राजा परीक्षित के कल्याण भेलनि है। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। तो परीक्षित तऽ माध्यम छिया, कल्याण तो भगवान के हमरा से करबाक छै। आजू कथा के विश्राम दै छियनि और सब गोटे 2 बेर भगवान के नाम कीर्तन करैत झांकी के दर्शन से सब गोटे कऽ लेब। और पहले आरती के दर्शन कऽ लै छी, सब गोटे अपना अपना जगह पर ठाढ़ भऽ कऽ आरती के दर्शन करी, आ बाद में कनि आगू में जगह बना देबै। और सब ठाढ़ भऽ कऽ पैर हाथ सोझ कऽ लिअ, बहुत देर से थाकि गेल है। आओ आरती प्रज्वलित करू। बोली प्रेम से भागवत भगवान की, जय हो। वृंदावन बिहारी लाल की, जय हो। श्याम सुंदर कन्हैया की, जय हो। सकल श्रोता समाज की, जय हो। सीतापट्टी ग्राम की, जय हो। श्री मिथिला धाम की, जय हो। जय जय श्री राधे, राधे। जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम घंटी बजाकर श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। श्री कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। गले में बैजंती माला, गले में बैजंती माला, बजावे मुरली मधुर बाला। बजावे मुरली मधुर बाजा। श्रवण में कुंडल झलकाला, श्रवण में कुंडल झलकाला। नंद के आनंद नंद लाला, नंद के आनंद नंद लाला। भ्रमर सी अलग कस्तूरी तिलक, चंद्र सी झलक ललित छवि श्यामा प्यारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। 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 हरि बोल हरि बोल हरि बोल हरि। जहाँ ते प्रकट भई गंगा, जहाँ ते प्रगट भई गंगा। सकल मलहारिणी श्री गंगा, सकल मलहारिणी श्री गंगा। स्मरण ते होत मोह भंगा, स्मरण से होत मोह भंगा। बसी शिव शीस जटा के बीच, हरे अघ कीच चरण छवि श्री बनवारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम श्याम। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की आरती। कुंज प्रेम से। बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की आरती। कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की आरती। कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। बोले बम बोले बम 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 बोले बम बोले बम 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 भोले बम भोले बम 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 भोले बम भोले बम बम बम। यही वो मंत्र है, यही वो तंत्र है, यही वो मंत्र है, यही वो तंत्र है। प्रेम से जपोगे तो मिटेगा हर गम। बम बोले बम बोले बम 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 भोले बम भोले बम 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 भोले बम भोले बम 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 भोले बम भोले बम बम। हर हर महादेव, हर हर महादेव, महादेव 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 महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव।